सब गोटे के नमस्कार, प्रणाम। हम उज्जवल कुमार झा मैथिली साहित्य महासभाक फेसबुक पेजसँ अपने सभक स्वागत करैत छी आ मैसामक आठम विचार गोष्ठी लऽ कऽ अहाँ सभक सोझाँ उपस्थित छी, जकर विषय अछि जनगणनामे मैथिली। आओर ई आशा करैत छी जे एहि विचार गोष्ठीक व्यापक परिणाम होयत। जेनाकि कोनो भी शुभ कार्यक शुरुआत जे छै से अपने सब गोसाउनिक गीतसँ करैत छी, तऽ ठीक अहिना एहि प्रोग्रामके शुरुआत हमसब करै छी गोसाउनिक गीतसँ। आ हम आमंत्रित करैत छियनि श्रीमती सोनी चौधरी जी के। श्रीमती सोनी चौधरी जी मैथिलीक लोकप्रिय गायिका छथि। साहित्यमे सेहो हिनकर विशेष रुचि छनि आ मैसामक सचिव सेहो छथि। तऽ हम श्रीमती सोनी जीसँ आग्रह करबनि जे ओ गोसाउनिक गीत प्रस्तुत करथि। बहुत बहुत हार्दिक धन्यवाद उज्जवल जी। जय मिथिला, जय मैथिली। आदरणीय अध्यक्ष महोदय जी, महासचिव महोदय जी सहित आइ जतेक विद्वत जन हमरा समक्ष प्रस्तुत छथि सबके हम सोनी चौधरी सादर प्रणाम करैत छी। बहुत सौभाग्यके बात अछि हमरा लेल जे मैसामके द्वारा एहन एहन विद्वान सबसँ भेंट करबाक मौका भेटैत अछि। सामने आदरणीय श्री बुद्धिनाथ झा जी सेहो छथि, चरण स्पर्श हुनका। आउ गोसाउनि गीत से शुरुआत करै छी। जय जय भैरवि असुर भयानी, जय जय भैरवि असुर भयानी, पशुपति भामिनी माया, जय जय भैरवि असुर भयानी, पशुपति भामिनी माया, सहज सुमति वर दिया हे गोसाउनी, सहज सुमति वर दिया हे गोसाउनी, अनुगत गत तू पाया, जय जय भैरवि असुर भयानी, जय जय भैरवि असुर भयानी। वासर रैन सवासन शोभित, वासर रैन, वासर रैन सवासन शोभित, शरण चंद्र मणि चूरा, शरण चंद्र मणि चूरा, कतोक दैत्य मारी मुँह में लली, कतोक दैत्य मारी मुँह में लली, कतो उगली कै कूरा, कतो उगली कै कूरा, जय जय भैरवि असुर भयानी, जय जय भैरवि असुर भयानी। सावर वरण नयन अनुरंजित, सावर वरण, सावर वरण नयन अनुरंजित, जलद जोग कुल को का, कट कट विकट ओठ पुट पारणी, कट कट विकट ओठ पुट पारणी, लिधुर फेन उठी फोका, लिधुर फेन उठी फोका, जय जय भैरवि भयाउनी, जय जय भैरवि असुर भयाउनी। घन घन घनन घुंघरू कत बाजे, घन घन घनन, घन घन घनन घुंघरू कत बाजे, हन हन कर तू काता, विद्यापति कवि तुअ पद सेवक, विद्यापति कवि तुअ पद सेवक, पुत्र बिसरु जुनि माता, पुत्र बिसरु जुनि माता, जय जय भैरवि असुर भयाउनी, जय जय भैरवि असुर भयाउनी, जय जय भैरवि असुर भयाउनी। बहुत बहुत हार्दिक धन्यवाद आ शुभकामना अहाँ सबके। बहुत सुंदर बहुत सोनी जी। बहुत धन्यवाद सोनी जी। जेना कि आजुक विषय वस्तु अछि, जे विचार गोष्ठी के विषय अछि, जनगणना में मैथिली भाषा जे होइत अछि से कोनो भी भाषा संप्रेषणक माध्यम होइत अछि, जकरा माध्यम सँ हमसब अपन विचारक आदान प्रदान करैत छी। मुदा मातृभाषाक अर्थ व्यापक भऽ जाइत अछि। मातृभाषा भेल मायक भाषा। मातृभाषा ओ भाषा भेल जे हमसब अपन जन्मसँ मृत्यु पर्यन्त बजैत छी। प्रोग्राम के आगाँ बढ़बैत हम अपन विद्वत जन टीम जे हमर सबके छथि से जुड़ि चुकल छथि और फेसबुक के माध्यम से जे हमरा सबके देख रहल छी हुनका सबसँ आग्रह जे अधिक से अधिक एकरा शेयर करी और बेसी लोग के जे छै से बेसी से बेसी से जुड़ी, किएक तऽ हमर सबके वक्ता लोकनि विद्वान लोकनि जे छै से अपन विचारसँ अवगत करेतथि। और हम पहिने कहने छी जे एकर एकटा व्यापक परिणाम होइ, व्यापक रिजल्ट आबै, ताहि पर जे छै से हमसब ओहि ध्येयसँ एहि प्रोग्रामके आयोजन कयल गेल अछि। तऽ कार्यक्रमके आगाँ बढ़बैत छी और मैथिली साहित्य महासभा के अध्यक्ष श्रीमान सुनीत ठाकुर जी सँ आग्रह करैत छियनि जे ओ अपन स्वागत अभिभाषण प्रस्तुत करथि। सुनीत जी। जी, सब गोटे के नमस्कार। आइ अपने सबके स्वागत करैत हमरा बहुत हर्खक अनुभव भऽ रहल अछि और हम अपने सबके अपना बीच पाबि बहुत प्रसन्नता महसूस कऽ रहल छी। सबसँ पहिने हम स्वागत करऽ चाहब आजुक कार्यक्रमक जे अध्यक्ष छथि श्री बुद्धिनाथ झा जी, हमर सबके अभिभावक छथि। हिनकर देखरेख में हमसब जे छै से सीख रहल छी एखन और हमरा सबके बहुत प्रसन्नता एहिमे मैसाम आइ बहुत गौरवान्वित अनुभव कऽ रहल अछि कि आइ सर हमरा सबके बीच में छथिन और हमरा सबके अपन आशीर्वाद दऽ रहल छथिन। अपने के बहुत बहुत स्वागत अछि सर, अपने हृदय से अपने के हम स्वागत कऽ रहल छी। ओकर बाद हम स्वागत करऽ चाहब डॉक्टर धनाकर ठाकुर जी के, जे अखन नहि जुड़ि सकला हन, कनिक काल में जुड़ता। तऽ हम सर अपने के स्वागत कऽ रहल छी। बहुत प्रसन्नता अछि हमरा जे अपने मैसाम के मंच पर एलियै और हमरा सबके अपन आशीर्वाद प्रदान केलियै। ओकर बाद हम स्वागत करब जे आजुक वक्तागण छथि श्री प्रीतम निषाद जी। सर अपने के बहुत बहुत स्वागत अछि। मैसाम हृदय से अपने के स्वागत करैत अछि। फिर हम स्वागत करऽ चाहब श्रीमती रीना चौधरी जी के, जे रीना चौधरी जी जे चेन्नई से हमरा सबके संगे जुड़ल छथि आ अपन बहुमूल्य समय निकालि कऽ मैसाम के समय देलखिन हन, जे मिथिला मैथिली के लेल बहुत काज एतै। फिर हम स्वागत करऽ चाहब डॉक्टर मंजर सुलेमान जी के, जे पहिनेहो हमरा सबके कार्यक्रम में आबि चुकल छथि, अपन आशीर्वाद दऽ चुकल छथि हमरा सबके। आइ हुनका पुनः पाबि हमसब बहुत प्रसन्न छी आ बहुत हर्खक अनुभव कऽ रहल छी। फिर हम स्वागत करऽ चाहब श्री सच्चिदानंद सच्चू जी के, जे बहुत सच्चा पत्रकार छथि, जेहने नाम तेहने काजो छनि हिनकर। बड़ा प्रसन्नता अइ हमरा। आओर जे अखन मैथिली पुनर्जागरण प्रकाश जे अखबार चलि रहल अइ, जे नया नया निकलल है आ खूब नीक जकाँ जे छै से ओकर भऽ रहल छै प्रसार, से बहुत प्रसन्नता अइ हमरा। मैथिलीमे एकटा बहुत पैघ डेग छै आ ई खूब आगू जेबाक चाही। सच्चिदानंद सच्चू जी, अपने के बहुत बहुत स्वागत अछि कार्यक्रम में। विशेष आमंत्रण पर एक बेर हमसब हरेक बेर साहित्य अकादमी से जे हुनकर मैथिली भाषा के लेल जे रहै छथिन रिप्रेजेंटेटिव, हुनका बजबै छियनि। तऽ हमरा सबके सौभाग्य जे अशोक अविचल जी जे छथि से हमरा सबके संग आब कनी काल में जुड़ता। और सर, अपने के बहुत बहुत स्वागत अछि मैसाम में। और संभवतः एहि बेर पहिल पहिल बेर अपने मैसाम से जुड़ि रहल छी, तऽ अपने के बहुत बहुत स्वागत अछि। मैथिली साहित्य महासभा जे छै, एकरा बारे मे जिनका जानकारी नहि छनि ओते, तऽ हम कनि छोट छिन परिचय दऽ दी मैथिली साहित्य महासभा के बारे मे, जेकरा कि बजेबाक लेल धन्यवाद। मैसाम मैसाम सेहो कहै छी। तऽ मैथिली साहित्य महासभा जे छै से साल मे मुख्यतः 3टा कार्यक्रम करैत अछि। एकर स्थापना 2015 मे 15 मे भेल छल और ई आजुक जे कार्यक्रम है, ई 8म कार्यक्रम छै वार्षिक संगोष्ठी के रूप में और स्थापना दिवस के रूप में जे हमसब मना रहल छी। दिल्ली में 2015 तक जे छै से मैथिली साहित्य के लऽ कऽ कोनो एहन खास संस्था नहि छलैए एहिठमा और जे छै ओकर अभाव बुझना जाइत छलैए। तऽ ओहि लेल जे छै से किछु युवा सब मिल कऽ एहि संस्था के स्थापना केलथि, जे आइ पूरा विश्व में अपन नाम कऽ रहल अछि। और बहुत नीक कार्यक्रम सब हमर रहै छै और मैथिली साहित्य से जुड़ल जतेक विद्वत छै, हमसब हमर सबके प्रयास रहै छै जे प्रयास रहैत अछि जे सब हमरा सबके जे छै से कार्यक्रम में आबैत और अपन जे छै से जे जे हुनका जे अनुभव छनि, जे ज्ञान छनि, ओ हमरा सबके साथ शेयर करैत, दुनिया के साथ शेयर करैत। एकटा प्लेटफॉर्म देबक काज हमसब करै छी। ई एकटा मैथिली के एकटा पैघ मंच बनि कऽ उभरि रहल अछि। तऽ जेना अपने सबके कहलहुँ जे मैथिली साहित्य महासभा 2015 मे स्थापित भेल छल। समय समय पर एहिमे नया लोक सब सेहो जुड़ैत गेला आर किछु जे छै से एहिमे से अपन व्यस्तता के कारण या बाहर रहला के कारण जे छै से छोड़ि कऽ सेहो गेलथि। तऽ ई एकटा 25टा सदस्य के हमर सबके ई संस्था अइ, जे बहुत मेहनतसँ, अपन मेहनतसँ ई अपन एकटा मैथिली साहित्यमे और मैथिली भाषाके जे छै एकटा बहुत नीक सन्देश दऽ रहल अइ। और हमसब, हमर सबके प्रयास रहैत अछि जे हरेक कार्यक्रम जे छै से कोनो ने कोनो एहन विषय पर हुए जाहिसँ कि समाजके सेहो ओहिसँ खूब लाभ भेटै, मैथिली भाषाके लाभ पहुँचै। और हमर सबके एहिमे प्रयासमे निरंतर हमसब लागैत रहै छी। जेना अपनेके बतेलहुँ जे 25 सदस्य हमसब छी, तऽ एहिमे आइ हम चाहब जे हम सब सदस्यके सेहो स्वागत करियनि। एहिमे हमर जे उपाध्यक्ष छथि श्री तपन झा जी, श्रीमती सरिता झा सोनी जी, श्री टी एन झा जी, श्री सुबोध झा जी, हिनकर सबके सेहो स्वागत अछि। महासचिव श्री राहुल झा जी जे हमरा बगल में बैसल छथि आ श्री केशव झा जी जे कनी काल में जुड़ता, तऽ हुनको स्वागत कऽ रहल छी। सचिव में श्रीमती सोनी चौधरी जी छथि, जे एखन भगवती वंदना प्रस्तुत केलथि, श्रीमती ज्योति झा छथि, श्रीमती मुन्नी कामत जी छथि आ श्रीमती निवेदिता झा जी छथि। कोषाध्यक्ष छथि श्री अरुण कुमार मिश्र आ कार्यालय सचिव छथि श्री सूर्यनारायण यादव जी। तऽ अपने सबके बहुत बहुत स्वागत अछि। कार्यकारिणी सदस्य में जे सदस्य हमरा संस्था से जुड़ल छथि मैसाम से, श्री संजीव सिन्हा जी, श्री हेमंत झा जी, ई दुनू संस्थापक सदस्य सेहो छथि आ बहुत मेहनत से जे छै से मैसाम के ठाढ़ करऽ में हिनकर सबके अभूतपूर्व योगदान छै। श्री कंत शरण जी छथि, श्री उज्जवल कुमार झा जी जे संचालक के रूप में अपने सबके साथ जुड़ल छथि, श्रीमती भावना मिश्र जी छथि, श्री आशीष नीरज जी छथि, श्रीमती प्रज्ञा झा जी छथि, श्री कुमार विघ्नेश छथि, श्री राहुल झा वत्स, जे ई पूरा कार्यक्रम के जे छै दृश्यम मीडिया जे राहुल झा वत्स जी के कंपनी छनि, तऽ ओ वएह मैनेज कऽ रहल छै पूरा कार्यक्रम के और इहो बहुत मेहनत करै छथि युवा, बड नीक काज कऽ रहल छथि। 3टा नव सदस्य जे हाले में जुड़लथि हन, जिनकर ई वार्षिक संगोष्ठी पहिल हेतनि, तऽ ओहिमे श्री पवन ठाकुर जी छथि, श्रीमती सुधा ठाकुर जी छथि आ श्री आनंद वत्स छथि, जे एहिबेर अखन हालहिमे पिछले एहि महीनामे जुड़लथि हन। एकर साथ जे छै से हम स्वागत करऽ चाहब समस्त श्रोतागण के, दर्शकगण के, जे ई लाइव के देख रहल छी, देश विदेश से देख रहल छी। हमरा पास सूचना अइ, हमरा पास जे कन्फर्मेशन आयल है, यूएस, लंडन से सेहो लोक सब देख रहल छथि। दूर दूर जे छै से कतेको देश से लोक सब एहि कार्यक्रम के लाइव देख रहल छथि। तऽ ई बहुत प्रसन्नता के बात छै जे मैथिली एतेक देश तक पहुँचल अइ और अखन लाइव कार्यक्रम के मार्फत सेहो जे छै से हमर सबके बात दूर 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 जगह तक पहुँच रहल अइ। एहिमे जे विषय छै ओजुका बहुत महत्वपूर्ण विषय छै, जनगणना मे मैथिली। अखन सबसँ आब जरूर आवश्यक छै ई हमरा सबके बीच मे एहि जनगणना मे मैथिली जे विषय छै एकर खूब नीक जकाँ प्रचार प्रसार होइ, सब मैथिल के बीच मे जे हमरा सबके जे मातृभाषा अइ ओकरा कम से कम हम से जनगणना मे जरूर शामिल करी, जाहिसँ कि बेसी से बेसी संख्या उभरि कऽ सामने आबै, जे सरकार के नजर मे सेहो आबै, ओकर जे फायदा छै ओहिसँ जे लाभ पहुँचतै मिथिला के, मैथिली के, मैथिल समाज के, ओ जे विद्वत जन छनि ओहिपर प्रकाश डालथिन। तऽ जे विषय हमसब चुनै छी मैसाम मे ओ ओहि समय के ज्वलंत विषय लेबऽ के प्रयास रहैया। जेना हमसब 2016 मे चुनने रही मैथिली साहित्यक वर्तमान परिदृश्य, 2017 मे हमर सबके विषय छल विद्यापतिक साहित्य मे सामाजिक संदेश, 2018 मे हमर सबके विषय छल कवीश्वर चंदा झा व्यक्तित्व एवं वैविध्य, 2019 मे हमर सबके विषय छल जीवन संघर्ष मे साहित्यक भूमिका, 2020 मे विषय छल मैथिली साहित्यक व्यापकता के संदर्भ मे आम जनक भाषा, और 2021 में जे हमर सबके छल ओ छल मातृभाषा में प्राथमिक शिक्षा संदर्भ मैथिली। तऽ हमसब तऽ ई प्रयास में रहै छी जे बेर बेर जे छै से हमसब जे ओहि समय के जे विषय के जेकरा कि प्रचार प्रसार के आवश्यकता छै, जेकरा समाज में पहुंचाबऽ के आवश्यकता छै और जानकारी जे छै से साझा करऽ के आवश्यकता छै, ओहि विषय के लऽ कऽ आबी और ओकरा हमसब प्रचार प्रसार में सहयोग करी। कार्यक्रम के सँ अलग जे हमसब एकटा अगस्त सितंबर मे सेहो एकटा कार्यक्रम करै छी जे एकल व्याख्यान के नाम सँ ओकरा जे छै से हमसब नाम देने छी। तऽ ओहिमे जे छै से कोनो एकटा विषय पर एकटा मुख्य वक्ता रहै छथि और दोसर ओ ओही जे छै से ओहूमे जे छै से अलग विषय रहै छै और ओहो हमसब प्रयास करै छी जे विषय एहन चुनी जाहिसँ कि एकटा नीक संदेश समाजमे जाय और जे जानकारी छै विद्वतजन जे जे हुनकर जे अनुभव छनि ओ समाजके हरेक वर्ग तक पहुँचे। तऽ हम सब सब गोटेके स्वागत करैत, जे देख रहल छी हुनको, जे बादमे देखब हुनको स्वागत करैत हम जे छै से आब अपन वाणीके विराम दऽ रहल छी और उज्जवल जीसँ आग्रह अछि जे कार्यक्रमके आगू बढ़ायल जाय। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद सर। निसंदेह अहाँ जे कहलियै से अक्षर सत्य छै। मैथिली साहित्य महासभा जे छै से अपन स्थापना के बहुत कम समय में जे छै से एकटा माइलस्टोन जे छै से स्थापित केलक अछि। मैथिली साहित्य महासभा सदैव जे छै से अपन गतिविधि के माध्यम से जे छै से मिथिलाक मैथिलीक मूलभूत समस्या के जे से उठबैत रहल अछि। आजुक दिन जे छै से अंतर्राष्ट्रीय मातृभाषा दिवस के रूप में मनाओल जाइत अछि और ई प्रोग्राम जे आइ मातृभाषा मैथिली के लऽ कऽ जे अछि जनगणना में मैथिली, तऽ एकर व्यापकता और बढ़ि जाइत छै। कारण जे अंतर्राष्ट्रीय मातृभाषा दिवस के पीछा जे छै से एकटा बहुत पैघ घटना छै जाहिसँ हमरा सबके सीख लेबाक चाही। तऽ ओकर संक्षिप्त जानकारी अहाँ सब संगे साझा करब। अहाँ सब प्रबुद्ध वर्ग छी, बहुत गोटे के ई बात पता हैत, लेकिन पुनः हम एहि चीज के जे छै से दोहराबै छी जे अंतर्राष्ट्रीय मातृभाषा दिवस यूनेस्को द्वारा घोषित कयल गेल छलै 17 नवंबर 1999 के, और ओ किया कयल गेलै ताहिके पाछा जे घटना छै तकर संक्षिप्त में हम अहाँ सबसँ जानकारी साझा करै छी। बांग्लादेश जे पहिने पूर्वी पाकिस्तान छल, जहन भारत स्वतंत्र भेल तऽ ओहि समय में दूटा देश बनलै, भारत आ पाकिस्तान। पाकिस्तान के दूटा भाग छल, एकटा जे एखन पाकिस्तान अछि से वर्तमान में, आ दोसर पूर्वी पाकिस्तान जकरा अपने सब बांग्लादेश नाम से जनैत छियै। तऽ जहन 1952 ईस्वी में ओहि समय के प्रधानमंत्री जे छलखिन पाकिस्तान के लियाकत अली, ओ ई घोषणा केलखिन जे उर्दू जे छै से पाकिस्तान के राजभाषा होयत और ओकरा लागू करे के ओ आदेश जारी कऽ देलखिन, जकर विरोध में बांग्लादेश जे पूर्वी पाकिस्तान छल तकर किछु विद्यार्थी ढाका के राजपथ पर जे छै से एकटा आंदोलन चलेलखिन और ओ अपन भाषा के अपमान नहि सहन केलखिन। ओ कहलखिन जे हमर सबके राजभाषा उर्दू नहि भऽ सकैत अछि, हमर सबके राजभाषा बांग्ला अछि और एकरा संरक्षण देल जाय। सरकार ओहिके जे छै से ओ विरोध के, ओ आंदोलन के जे छै से दबे के प्रयास केलकै और ढाका के राजमार्ग पर जे छै एकटा पुलिस बल के जे कार्रवाई होइ छै ताहिके तहत बहुतो विद्यार्थी लोकनि जे छै शहीद भेला। मुदा ई आंदोलन जे छै से बांग्लादेश स्वतंत्र राज्य स्थापित होइके जे छै, स्वतंत्र देश स्थापित होइके जे छै से नींव रखलक। और इएह आगाँ चलि कऽ जहन बांग्लादेश स्वतंत्र देश बनल तऽ ओ 21 फरवरी के जे छै से शहीद दिवस के रूप में मनबऽ लागल। आ जहन ई घटना के व्यापकता के देखैत यूनेस्को एकरा जे बांग्लादेशी नागरिक के अपन भाषा के प्रति सम्मान, आत्मसम्मान के देखैत जे छै से एकरा अंतर्राष्ट्रीय मातृभाषा दिवस के रूप में घोषित केलक। तऽ भाषा जे छै से कोनो भी सभ्यता संस्कृतिक वाहक छै, ओ सिर्फ अभिव्यक्ति के माध्यम नहि। आब विषय वस्तु पर हम आबै छी। एतऽ सिर्फ हम ई कहलहुँ जे एकटा भाषा एकटा देश के स्थापित कऽ सकै छै, जकर कि जीता जागता उदाहरण बांग्लादेश अछि। आजुक विषय वस्तु जेना अपने सब जनैत छियै, जनगणना में मैथिली। तऽ जनगणना की होइत छै ताहिसँ सब गोटे जनैत हैब। ई ब्रिटिश सरकार के टाइम से जे छै से जनगणना होइत रहलैए और ई स्वतंत्र भारत में प्रत्येक 10 वर्ष में जे छै से जनगणना होइत अछि। एकर मुख्य उद्देश्य जे होइत अछि से कोनो भी भविष्यक कार्य योजना जे गवर्नमेंट करै छै कोनो भी, तऽ ओकरा लेल ओकरा आंकड़ा चाही जे कोन दिशा में कतेक प्रयास कयल जाय, की कयल जाय। तऽ भाषो ओहिमे एकटा कॉलम होइ छै जे भाषा, मातृभाषा अहाँके की अछि, जे पर सरकार के बहुत सारा योजना जे छै भाषा के विकास के लऽ कऽ से निर्भर करै छै। तऽ जनगणना में मैथिली के हेबाक आवश्यक छै, किएक तऽ अगर मैथिली अपन लेल अधिकार के मांग करतै तऽ ओकर संख्या बल चाही और ओ जनगणना के माध्यम से सरकार लग में आंकड़ा पहुंचायल जा सकै छै। एहि विषय वस्तु पर हमर जे अतिथि वक्ता लोकनि छथि से विस्तार से प्रकाश देतथि। तऽ कार्यक्रम के गोष्ठी के आगू बढ़बैत हम अपन पहिल वक्ता श्रीमान सच्चिदानंद सच्चू जी के आमंत्रित करैत छियनि। श्री सच्चू जी मैथिली साहित्यक युवा चेहरा छथि। हिनक 2 गोट उपन्यास प्रकाशित छनि। पहिल उपन्यास अल्लाह हो राम आ दोसर लालटेनगंज। ई दुनू उपन्यास काफी चर्चित रहलनि अछि। लालटेनगंज पर श्री सच्चू जी के लक्ष्मी हरि स्मृति सम्मान सँ सम्मानित सेहो कयल गेल छनि। हिनक रचना सब मैथिली आ हिंदीक पत्र पत्रिका में प्रकाशित होइत रहल अछि। वर्तमान में श्री सच्चिदानंद सच्चू जी मैथिलीक दैनिक अखबार मैथिली पुनर्जागरण प्रकाशक कार्यकारी संपादक छथि। हम श्रीमान सच्चिदानंद सच्चू जी से आग्रह करबनि जे ओ अपन वक्तव्य राखथि। नमस्कार, प्रणाम सब गोटे के। एकटा आलेख अछि और चाहब जे हम अहाँ सब लग पढ़ि दी। किछु उदाहरण संगे जे छै से हम जे छै से भाषा के महत्व पर जे छै से बात करे के प्रयास केलहुँ हेँ। वएह उदाहरण हम बता रहल छी। अनन्या कुमारी अखन 7म कक्षा में पढ़ैत अछि। जहन ओ कक्षा 2 में रहए तहन ओकर माता पिता ओकर नाम एकटा कॉन्वेंट स्कूल में लिखा देने रहथिन। सोच इएह रहनि जे कॉन्वेंट स्कूल में पढ़ि कऽ बेटीक भविष्य उज्जवल हैत। अनन्या आइ 7म कक्षा में अछि। स्कूल में कहियो फेल नहि कयलक। स्कूलमे ओ कहियो फेल नहि केलक, मुदा मुदा ओकर गिनती जे छै से स्कूलमे आइ भुसकोल बच्चा सबमे होइ छै आ इएह बात अनन्याक परेशानीक कारण अछि। जहन ओ सरकारी स्कूलक कक्षा 2 मे रहए तऽ ओकरा तेज बच्चा मानल जाइत छलै, मुदा कॉन्वेंट स्कूलमे जाइते ओ भुसकोल किए भऽ गेल? अनन्यासँ हमर भेंट हमरा मधुबनीक एकटा सम्बन्धी ओतऽ होइए। ओ कहैए जे सरकारी स्कूलक मास्टर साहेबक स्कूलक मास्टर साहेबक बात जतेक नीक जकाँ ओ बुझैत छल, ओतेक नीक जकाँ ओ कॉन्वेंट स्कूलक सरक बात नहि बुझि पबैत अछि। कारण कारण इएह जे सरकारी स्कूलक मास्टर साहेब ओकरा हिन्दी माध्यमक किताबकेँ अपन भाषा मैथिलीमे बुझा कऽ कहैत छलखिन हेँ, मुदा कॉन्वेंट स्कूलक सरजी अंग्रेजी मीडियमक किताबक बात हिन्दीमे बुझा कऽ कहैत छथिन आ तेँ ओकरा ई सब बात बुझबामे कने दिक्कत होइत छै। अनन्याक ई परेशानी कतेक रंगक प्रश्न ठाढ़ करैए। प्रश्न ई उठैए जे सरकारी स्कूलमे आइयो जहन मास्टर साहेबकेँ अपन बात मैथिलीएमे बुझबऽ पड़ैत छनि तऽ सरकारी स्कूलमे शिक्षाक माध्यम मैथिली किएक नहि बनि रहल अछि? दोसर जे कॉन्वेंट स्कूलमे शिक्षाक माध्यम जे भाषा अछि ओ कतेक उपयोगी अछि? अनन्या कहैत अछि जे जहन ओकरा कोनो बात बुझबामे नहि अबैत अछि तऽ कॉन्वेंट स्कूलक सरजी ओकरा प्रश्न आ उत्तरकेँ रटि लेबाक लेल कहैत छथिन। माने इएह जे कॉन्वेंट स्कूल एकटा रट्टामार शिक्षा पद्धतिक विकास कऽ रहल अछि। एहि रट्टामार शिक्षा पद्धतिसँ ककर भला हेतै? छात्रक, देशक आकि समाजक? रट्टामार शिक्षा पद्धति देशमे मैन्युफैक्चर्ड डॉक्टर, इंजीनियर इत्यादिक निर्माण कऽ सकैत अछि, मुदा ओ देशक बुनियादकेँ खोखला करबामे लागल अछि आ एहि विषय पर आब विमर्श होमक चाही। जँ अनन्याक पढ़ाइ लिखाइ केर भाषा मैथिली रहितैक तऽ अनन्या सेहो आइ अपन स्कूलक तेज तर्रार छात्रा रहैत। किछु एहने सन स्थिति विकास कुमार मिश्र लग छनि। विकास जी एकटा कॉमर्स क्लास चलबैत छथि। शुरुआतमे हुनकर बात कोइ बुझि नहि पबनि। जँ कोइ बुझियो पबनि तऽ 100% नहि। एहिसँ हुनका घोर निराशा भेलनि। जँ छात्र हुनक बात बुझि नहि सकत तऽ ओकर रिजल्ट प्रभावित हेतै आ जहन ओकर रिजल्ट प्रभावित हेतै तऽ एकर प्रभाव हुनक कॉमर्स क्लास पर पड़त। संगहि एकर प्रभाव हुनक भविष्य पर सेहो पड़त। शुरूमे भेलनि जे हुनकामे कोनो परेशानी हेतनि तेँ छात्र हुनक बात नहि बुझि पबैत अछि। ओ एकर समाधान निकालबा लेल एहि समस्या पर मंथन शुरू केलनि। किछु दिनक बाद ओ एकटा प्रयोग केलनि। ओ पाठ्यक्रमक बात के मैथिलीमे बुझेबाक प्रयास केलनि। छात्र सभक लेल ई नव बात रहै, मुदा सबसँ नीक बात ई रहै जे ओकरा सबके आब सिलेबस के सबटा बात बुझबामे आबि रहल छलै। विकास जी अपन एहि प्रयाससँ उत्साहित भेलाह आ ओ अपन कॉमर्स क्लासमे सिलेबसक बातके मैथिलीमे बुझा कऽ कहैत छथिन। ई कॉमर्स क्लास आब क्षेत्रमे नीक रिजल्ट देबा लेल सेहो जानल जाइए। एहि प्रयाससँ उत्साहित भऽ कऽ विकास जी एकटा यूट्यूब चैनल शुरू केलनि। एहि यूट्यूब चैनल पर विकास जी कॉमर्सक गूढ़सँ गूढ़ बातकेँ मैथिलीमे बतबैत छथि। विकास जी कहैत छथि जे मात्र मैथिली कऽ देलासँ ओ गूढ़सँ गूढ़ बात बहुत आसान भऽ जाइत छै आ छात्रक लेल बोधगम्य सेहो। ई दुनू उदाहरण सरकारक वर्तमान शिक्षा पद्धति पर गंभीर प्रश्न ठाढ़ करैत अछि। संगहि इहो जे मातृभाषामे शिक्षा कतेक आवश्यक होइत छै। मुदा सरकार एहि बातकेँ बुझितो एहि बातकेँ बुझबा लेल तैयार नहि अछि, किएक तऽ सरकार समस्याक समाधान करऽ चाहिते नहि अछि। किछुए दिनक बाद जनगणना शुरू होयत। सरकारी प्रयास इएह रहत जे मिथिला क्षेत्रक लोक सेहो जनगणनामे मातृभाषा मैथिली नहि लिखा कऽ हिन्दी लिखाबथि। ओ हिन्दी जे बिहारमे ककरो मातृभाषा नहि अछि। जनगणना केनिहार शिक्षक लोकनिकेँ एहि लेल कहल जेतनि आ सम्भव अछि जे शिक्षक लोकनि जहन अहाँके दुआरि पर जनगणना करबा लेल पहुँचता तऽ ओ अहाँसँ ई पुछबो नहि करता जे अहाँके मातृभाषा की अछि। तेँ आवश्यक ई अछि जे एकटा ठोस रणनीति बना कऽ एहि पर नजरि राखल जाय आ शिक्षक लोकनि जहन एहन गड़बड़ी करथि तऽ हुनका पकड़ल जाय। आ अहूसँ बेसी आवश्यक ई अछि जे मिथिला क्षेत्रक लोक अपन मातृभाषाक महत्वकेँ बुझथि। ओ ई बुझथि जे मातृभाषामे शिक्षाक कतेक महत्व होइत छै। जँ आइ मिथिलामे शिक्षाक माध्यम मैथिली भऽ जाय तऽ निश्चित रूपसँ एतयसँ प्रचुर मात्रामे प्रतिभा बाहर आयत जकरा देखि कऽ सम्पूर्ण देश छगुन्तामे पड़ि जायत। सरकार की एहि स्थितिक अन्दाज सरकार की एहि स्थितिक अन्दाज करैत हमरा सब संगे षड्यंत्र रचि रहल अछि? जँ सरकार ई षड्यंत्र रचि रहल अछि तऽ सरकारक एहि कुत्सित प्रयासके विफल हमरे सबके करय पड़त। भाषाक बिना कोनो क्षेत्रक विकासक परिकल्पना नहि कयल जा सकैए। हमसब विकासवादी युगमे जीवि रहल छी, मुदा एहि विकासवादी युगमे हमर सभक विकासक परिकल्पना मात्र रोड आ सड़क धरि सीमित कऽ रहि गेल अछि। रोड आ सड़क बनि गेलै आ विकास भऽ गेलै। एहिसँ ऊपर हमसभ कहिया उठब? रोड आ सड़क विकासक लेल एकटा आवश्यक तत्व भऽ सकैए, मुदा सम्पूर्ण विकास नहि। भाषाक बिना हमसभ केहन विकास करब? जड़ि नहि तऽ छिप्पी केहन? कि हमसभ आसमानमे महल ठाढ़ करब? आइ हमसभ मातृभाषा दिवस मना रहल छी। मोन पाड़ि रहल छी बांग्लादेशक ओहि शहीद सबके जकरा पाकिस्तानी गोलीक शिकार बनऽ पड़लै। 1952मे जहन ढाका यूनिवर्सिटीमे किछु छात्र आ सामाजिक कार्यकर्ता सब द्वारा अपन भाषाक अस्तित्वक लेल आंदोलन शुरू कयल गेलै तऽ कतेको गोटेके शहीद होमऽ पड़लै। भाषा आंदोलनके लऽ के बांग्लादेश आइ भरि दुनियाके रोल मॉडल अछि। दुनिया भरिक लोक एहि आंदोलनसँ प्रेरित होइत छथि। कहैत कहि सकैत छी जे बांग्लादेश हमर सभक बगलमे अछि, मुदा हमसभ एहि भाषा आंदोलनसँ कतेक प्रेरित भेलहुँ। 1952सँ लऽ कऽ बादक घटनाक्रम पर जहन हम नजरि दौड़बैत छी तऽ पबैत छी जे ओ सब अपन भाषा आ संस्कृतिके लऽ कऽ चेतना सम्पन्न लोक छलाह। अपन भाषा आ संस्कृतिके लऽ कऽ हुनका मोनमे कोनो तरहक कुंठा नहि रहनि। आइ अपना सब लग एहि चेतनाक आवश्यकता अछि। मिथिलाक व्यापक जन समुदाय चेतना सम्पन्न होइत आ जहिया हमसभ चेतना सम्पन्न भऽ जायब, हमर सभक अधिकार के कोई मारि नहि सकैत अछि। चेतना सम्पन्न बंगाली सब पर जहन उर्दू सनक नीक भाषा थोपल गेलै तऽ ओ भाषा सेहो तीत भऽ गेलै। एहि बातसँ दुनिया भरिक लोक परिचित छथि। भाषाक विकास लेल ओहि भाषाक मीडियाके मजबूत हैब सेहो आवश्यक अछि। हमसभ मैथिल पुनर्जागरण प्रकाशक माध्यमसँ एहि प्रयासमे लागल छी। एहि अखबारक विकास अहाँक भाषा आ क्षेत्रक विकास लेल बहुत बेसी आवश्यक अछि। सीमित संसाधनक बादो हमरा सब लग एकटा एहन टीम अछि जकर सहारे हमसभ मैथिलीमे सेहो विश्व स्तरक अखबार निकालि सकैत छी। बस आवश्यकता अछि तऽ अहाँ सभक सहयोगक, प्रेमक आ स्नेहक। बहुत बहुत धन्यवाद श्रीमान सच्चिदानंद जी। अहाँके वक्तव्य सँ पूर्णतः सहमत छी जे अहाँ जे बात रखलियै जे मैथिल के ई जानऽ पड़तनि, समझऽ पड़तनि जे जे जनगणनाके समय आबै तऽ ओकरा जे छै से आवश्यक रूपसँ अपन मातृभाषा मैथिली लिखाबै आओर ओकर लेल जागरूकता व्यापक स्तर पर हेबाक चाही। आओर मैसाम सेहो ई मानि कऽ चलैत अछि जे ई प्रोग्राम जे हमसभ कऽ रहल छी एकटा एकर व्यापक असर हेतै। एक तऽ आजुक युग सोशल मीडियाके युग अछि आओर दिल्ली होइ मुम्बई होइ कतहु बैसल छी मिथिलासँ जुड़ल रहै छी हमसभ। चलू गोष्ठीके आगाँ बढ़बैत छी। डॉक्टर मंजन सुलेमान जी लगैए नहि जुड़ि पेला है, एखन धरि जुड़ल छला है। कोनो बात नहि, जल्दिए ओ जुड़ता। ओहिसँ पहिने जे छै से हमसभ अपन अगिला जे अतिथि वक्ता छथि हमर श्रीमती रीना चौधरी जी, हुनका हम आग्रह करबनि। हिनक परिचय, श्रीमती चौधरी भाषाक प्रति समर्पित छथि। एकटा कुशल गृहिणी के संग साहित्य में हिनक योगदान जे छनि से प्रशंसनीय। श्रीमती चौधरीक प्रकाशित पोथीक नाम छनि विविधा। अनुभारती पुरस्कार सँ सम्मानित श्रीमती रीना चौधरी आलेख विभिन्न पत्र पत्रिका में छपैत रहल अछि। मिथिलानी हेतु समर्पित वेब पोर्टल मैथिलानी इन के स्तंभ परिधि के अंतर्गत हिनक नियमित आलेख प्रकाशित होइत रहल अछि। श्रीमती चौधरी से आग्रह जे ओ अपन वक्तव्य राखथि। रीना जी माइक बंद है, माइक ऑन करू। रीना जी अहाँके माइक ऑफ अछि, ओकरा माइक के ऑन कऽ लिअ, अहाँके आवाज नहि आबि रहल अछि। आयल आवाज? हाँ, आबि रहल अछि आब। धन्यवाद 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 उज्जवल जी। छी छी अति प्राचीन हम, तखनो करी अस्तित्वक गुहारि हम, भूमिजाक भाषा के सेहो हम भूमि में धऽ देलियनि, समय आयल करी एकर उत्थान हम, समय आयल करी एकर उत्थान हम। परमादरणीय अध्यक्ष महोदय, मंचासीन सब विशिष्ट व्यक्तित्व एवं समिति संचालन समितिक सब सदस्य के हमर सादर प्रणाम। संगहि सभा में ऑनलाइन जुड़ल सब विशिष्ट गण के हमर सादर प्रणाम। अध्यक्ष जी, हमरा सन सामान्य गृहिणी के अतेक पैघ मंच पर स्थान देमय हेतु हम मैथिली साहित्य महासभा के अनुगृहीत रहब। कहबी छै, कोस कोस पर वाणी बदले, 4 कोस पर पानी। भाषाक संबंध प्रदेश आ माटि सँ होइत अछि, न कि कोनो व्यक्ति विशेष सँ। गुड्डी तखने तक आकाश में उड़ै छै जाबत ओ लटाई आ मांझा सँ बान्हल रहै छै, अन्यथा ओकरा जमीन पर गिरे सँ कोई नहि रोकि सकै छै। ओहिसँ कटैत देरी ओ भुइयां में ओंघरा जाइ छै। महोदय, अपनेक आज्ञा सँ हम किछु सांख्यिकीक साक्ष्य राखय चाहैत छी। बिहार के करीब 3 हिस्स मिथिलांचले अछि। बहुत पैघ क्षेत्र आ बहुत पैघ आबादी जी हम मैथिल। वर्ष 2011 के जनगणना में बिहारक आबादी करीब 10.5 करोड़ छल, जाहि में मिथिलांचलक आबादी करीब 6.5 करोड़ छल। विदित अछि जे मैथिल अपन रोजी रोटीक लेल मिथिला सँ बाहर जेबाक लेल बाध्य छथि। कतेक लोग बाहर रहै छथि एकर पूर्ण डाटा तऽ हमरा लग नहि अछि, मुदा अनुमान तऽ 30-40% प्रवासी हेबे करता। तदनुसार मैथिलीक जनसंख्या अनुमानतः करीब 8.5 करोड़ हेबाक चाही। लेकिन सेंसस के डाटा कहै छै जे 1.36 करोड़ मैथिल भाषी अछि। ई बहुत पैघ विडंबना अछि जे करीब 15% मात्र अपना आप के मैथिल कहै छी। एना बुझना जाइत अछि जे हम अहाँ अपन स्थायी पता में अपन नाम दरभंगा मधुबनी लिखबै छी, गामक नाम, आ भाषा में हिंदी या आर किछु लिखा दै छी। 2001 सँ 2011 के मध्य मिथिलांचलक जनसंख्या में करीब 25 सँ 26% वृद्धि भेल। एहि हिसाबे 2021 में मिथिलाक जनसंख्या करीब 9 सँ 10 करोड़ हेबाक चाही। महोदय, सब सर्वमान्य अछि जे बिखरल समाज के उन्नति में सदैव व्यवधान रहैत अछि, जे राजनीतिक, वाणिज्यिक और सांस्कृतिक स्तर पर सेहो दृष्टिगत होइत अछि। नीतिक आधार पर सेहो कोनो प्रमाणिक संख्या पर काज करैत अछि। नीति विभाग जे कोनो निर्धारण करै छथि नीतिक, ओ सब कोनो ने कोनो प्रमाणिक संख्या पर ही काज करै छथि। मैथिलीक आबादी में प्रमाणिक संख्या 2011 में नगण्य छल, तें सरकार के जे नीति बनैत अछि भाषाक आधार पर, हम अहाँ ओहिसँ वंचित रहै छी। सर्वांगीण विकास हेतु भाषाक विकास बहुत आवश्यक अछि। शिक्षा, शासन आ साहित्य के व्यापक विस्तार भाषा सँ संभव अछि। आपसी संवाद संचार, विचार विमर्श, सांस्कृतिक एकता और जीवन व्यवहार के माध्यम भाषा होइत अछि। मान्यवर, हम केरलक उदाहरण सँ जँ किछु मंतव्य राखऽ चाहब अपन। केरल के देखिए अहाँ तऽ बहुतायत प्रवासी होइत अछि। केरल के क्षेत्रफल मिथिलाक क्षेत्रफल सँ कम होइत। ई मात्र हम उदाहरण दै छी जे ओ केना अपना भाषा के सम्हारने छथि, हम सीख सकै छी हुनकासँ। जनसंख्या सेहो मिथिला सँ कम हैत केरल के, कियाक तऽ क्षेत्रफल कम छै तऽ जनसंख्या सेहो कम हेबाक चाहिए, ई हम अंदाज कै छी। मुदा रिकॉर्ड के हिसाबे, सरकारी रिकॉर्ड के हिसाबे, सेंसस के हिसाबे हुनक भाषा भाषी के संख्या मैथिल सँ 3 गुना बेसी अछि। कारण हमरा ई बुझाइत अछि जे ओ देश के कोनो स्थान पर रहै छथि, लेकिन जनगणना के समय स्थायी पता केरल आ भाषा मलयालम लिखबै छथि। कोनो देश के देहात से देहात में जइयो, नर्स अथिये छथिन, मलयालिये रहै छै, बहुत भेटै छथिन। आब चेतु, आब चेतु। आ स्थान मिथिला आ मैथिली लिखाउ। आब हमरा अहाँके चेतऽ पड़त, स्थान मिथिला आ भाषा मैथिली लिखाबऽ पड़त, किएक माँ मातृभूमि आ मातृभाषाक संवर्धन हमर अहाँक संवर्धन के आधार अछि। बिसरक नहि चाही, बिसरक नहि चाही कि भाषाक पतन के परिणाम स्वरूप 1990 सँ 2003 तक मैथिली बिहार लोक सेवा आयोग सँ बाहर रहल आ कतेको युवा के नौकरी सँ वंचित होमय पड़ल। श्रीमान, आइ हम अखन एहि मंच पर आधी आबादीक प्रतिनिधित्व कऽ रहल छी। महिलाक सहयोग के बिना कोनो प्रगति संभव नहि अछि। आइ हम सब महिला से अनुरोध करबनि कि मैथिलीक प्रचार प्रसार में अपन सहयोग दी, किएक तऽ जखन सरकारी कर्मचारी जनगणना लेल हमर अहाँक घर अबै छथिन तखन प्रायः घर में महिले वर्ग रहै छथि, पुरुष तऽ ऑफिस में रहै छथि। महोदय, आइ हम पुनः अनुरोध करब जे जनगणना में स्थान मिथिला आ भाषा मैथिली लिखाबी। एहि बेर जतेक जनसंख्या ओतबे मैथिली भाषा भाषी हेबाक चाही। सब गोटा मिलके ई प्रण लिअ जे हम सब करीब 10 करोड़ अगर मैथिली हैब तऽ मिथिला भाषा भाषी सेहो ओतबे हेबाक चाही। आब हम अपन कविता अपन माटि के अंतिम छंद सँ अपन वाणी के विराम देमऽ चाहब। तत्व मर्म सब बुझि रहल छी, जतेक बात आइ बातचीत जते भऽ रहल अछि एहिठाम सब बुझै छी ई बात के, तथापि तत्व मर्म सब बुझि रहल छी, आँखि के तैयो मुनि रहल छी। तत्व मर्म सब बुझि रहल छी, आँखि के तैयो मुनि रहल छी। निज भाषा, निज भाषा निज माटि पानि सब मधुर समय के मांग करैया, मधुर समय के मांग करैया। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद। हाँ, सही कहलिए जे मातृभाषा मायक भाषा मधुर भाषा होइ छै और एकर सर्वांगीण विकास के लेल, एकर प्रचार प्रसार के लेल हमर सबके नैतिक दायित्व बनैत अछि। भाषा रहतै तऽ तखने हमर सबके अस्तित्व रहतै। हमर सबके अस्तित्व हमर सबके भाषा पर टिकल छै और इतिहास गवाह छै जे अपन भाषा के बिसरि गेला हुनकर अस्तित्व जे छै से धीरे धीरे लुप्त प्राय भऽ गेलै। यूनेस्को के एकटा आंकड़ा छै जे 400 से अधिक भाषा जे छै से विलुप्त होय के कगार पर छै। एकर लिपि के, भाषा के संरक्षण होयबाक चाही, जे के लऽ कऽ यूनेस्को प्रॉपर फंडिंग करै छै सरकार के, एहन एहन संस्था सबके। ओहिमे मैथिली बहुत पिछड़ल अछि। विषय वस्तु जनगणना में मैथिली छै। एकटा संक्षेप में एकटा घटना के जिक्र करी हम। जखन क्लासिकल लैंग्वेज के बात होइ छै तऽ क्लासिकल लैंग्वेज के दर्जा जे छै से यूनेस्को दै छै और यूनेस्को क्लासिकल लैंग्वेज के दर्जा भारत में सबसे पहिने तमिल के देलकै। किएक तऽ हमर सबके नॉर्थ इंडिया में जे राजनेता सब रहै छथिन हुनका सबके एहिसँ बेसी लगाव नहि रहै छनि भाषा साहित्य, लेकिन हुनका सबके बहुत लगाव रहै छनि। ओ अपन भाषा तमिल के यूनेस्को के पहिल क्लासिकल भारतीय क्लासिकल लैंग्वेज में दर्ज करेलखिन आ जहन ओ तमिल के बाद मलयालम के लेल अप्लाई केलखिन तऽ एतऽ बचलै खलबली जे भाई नॉर्थ में संस्कृत एते पुरान लैंग्वेज छै, एकरा क्लासिकल लैंग्वेज के दर्जा नहि भेटलै। तऽ आनन फानन में फेर एकरा जे छै से प्रपोजल बनायल गेलै और संस्कृत के दर्जा देल गेलै। संस्कृत के बाद नॉर्थ इंडिया में कोनो भी लैंग्वेज के जे क्लासिकल लैंग्वेज के दर्जा छै से नहि भेटल छै। मैथिली एहिके लऽ कऽ प्रयासरत अछि, किछु संस्था सब एहि पर काज कऽ रहल छथि। चूँकि मैथिली संस्कृत के बाद सबसँ पुरान भाषा छै, एकर अपन स्क्रिप्ट छै और एकर स्क्रिप्ट से जे छै से दूटा स्क्रिप्ट निकलल छै, जकरा अपने सब बंगला और असमिया कहै छियै, जे कि पूरा स्थापित छै। चलू, डॉक्टर मंजर सुलेमान जी जुड़ गेल। डॉक्टर मंजर जी सुलेमान जी के। जी आबि गेल। हिनका छनि जे हिनकर हम परिचय देखैत रहियनि। हिनकर जन्म स्थान दरभंगा जिलाक नारायणपुर छनि आ कर्म स्थल सेहो सौभाग्यसँ दरभंगा जिलामे छनि। ई बहुत कम लोकके सौभाग्य भेटै छै जे जन्म स्थल और कर्म स्थल जे छै से एके जगह जे होइ। ताहिमे सर जे छै से भाग्यके धनी छथि जे हिनकर जन्म स्थान और कर्म स्थान जे छै से एके जिलामे छनि। Sir doctor Zakir Hussain teachers training college Laheriasarai में एसोसिएट प्रोफेसर छथि। मैथिली आ हिंदी, उर्दू आ अंग्रेजी में हिनक सैकड़ों आलेख प्रकाशित छनि। साहित्यिक गतिविधि में हिनकर खासे रुचि छनि और एहिमे बेस सक्रिय रहै छथि। अनेको पुरस्कार से सम्मानित डॉक्टर मंजर सुलेमान जी के हम आग्रह करैत छियनि जे ओ गोष्ठीक विचार विषय वस्तु पर अपन विचार प्रस्तुत करथि। डॉक्टर मंजर सुलेमान जी। आदरणीय अध्यक्ष महोदय, आदरणीय महोदय आ सभास्थित बुद्धिनाथ बाबा जे छै ने दर्शन भऽ रहल यऽ, उज्जवल जी छै। टोला मे कार्यक्रम के हमर सब अछि कि हम हमरो जे बजाओल गेल कार्यक्रम ई कि जाहि माटि पर लोकक जन्म होइ छै ओकर भाषा, किएक तऽ भाषाक सम्बन्ध जन्म स्थान से होइ छै। लगैत अछि किछु टेक्निकल इशू के कारण जे छै से समस्या आबि रहल अछि। जुड़ैके प्रयास कऽ रहल छथि। वेबिनार में एहि तरह के टेक्निकल समस्या आबे के संभावना रहै छै। जी प्रणाम। प्रणाम। डॉक्टर मंजर सुलेमान साउंडो पॉल्यूशन समस्या के नहि फेर जुड़ि रहल छथि। हुनकर आबैया। ओ लाइव एता तऽ हुनका जुड़ल जेतनि, हुनकर वक्तव्य अपने सब सुनब। हेलो। एखन जे छै से हम अपन अगिला अतिथि वक्ता जे छथि हमर सबके आवाजे नहि अबै छै। निषाद जी, हुनका हम आमंत्रित करबनि। डॉक्टर प्रीतम कुमार निषाद जी जे छै। हेलो हेलो। सर सुनि रहल छी अहाँके हम। सर अहाँके सुनि रहल छी हम। निषाद जी अहाँके हम सुनि रहल छी। जी अहाँके सुनि अपने रहल छी के सर हम। आवाज कम, बहुत कम आबि रहल है। सर अहाँ हेडफोन ठीक से लगबियौ, अहाँके आवाज सही से आयत सर। हाँ। नहि नहि, दबो नहि छै, दबो नहि। राधे डॉक्टर मंजर सुलेमान जी हमरा सबसँ पुनः जुड़ि नहि पाबि रहल छथि तऽ हम अपन अगिला अतिथि वक्ता के बजाबैत छियनि। हमर अगिला अतिथि वक्ता छथि प्रीतम कुमार निषाद जी। प्रीतम कुमार निषाद जी नहि जुड़ि रहल छै। जे इंटर जुड़िए ने। विद्यालय हेलो। घाट बाबू मधुबनी में हेलो। हिंदी विभागक, जी सर, हिंदी विभागक व्याख्याता छथि। सर मैथिली साहित्यिक एवं सांस्कृतिक समिति मधुबनी के अध्यक्ष सेहो छथि आ पाठशाला में मैथिली संघर्ष मोर्चा मधुबनी के संयोजक सेहो छथि। श्रीमान प्रीतम कुमार निषाद जी के मानब छनि जे मिथिलाक जनगणना और पाठशाला में मैथिली खगता ताहि संग केंद्र व राज्य सरकारक उपेक्षापूर्ण रवैयाक विरुद्ध विभिन्न मैथिली मंच के समेकित भावे सकारात्मक आंदोलन करबाक बेगरता छै। प्रीतम कुमार निषाद जी के तऽ हम आग्रह करबनि, आमंत्रित करै छियनि प्रीतम कुमार निषाद जी के जे अपन वक्तव्य राखथि। आजुक विचार गोष्ठी के विषय जेनाकि अहाँ पता अछि जे मैथिली। सर, अपन विचार। आजुक आजुक वेबिनार संगोष्ठी में अध्यक्ष महोदय के सबसे पहले नमन प्रणाम, संगे आजुक जनगणना में मैथिली विषय से संबंधित परिचर्चा में जे उपस्थित भेल सब मैथिली सेवी साहित्यकार के सादर अभिनंदन वंदन के संगे आइ एना तऽ तकनीकी समस्या से हम एखन किछु जूझि रहल छी, तैं हमरा जे दिक्कत भऽ रहल है क्षमा याचना के संग आजुक चर्चा में जे जनगणना में मैथिली के विषय के लऽ कऽ जे हम सब जुटान केलहुँ अछि, ताहिके लेल आयोजन मंडल मैसाम के सब कार्यकारिणी अध्यक्ष समिति के सब सदस्य सबके जे साधुवाद आ जय मिथिला जय मैथिली के अभिनंदन संग हम अपन बात किछु बहुत कमे शब्द में राखऽ चाहब जे आइ जनगणना में मैथिली विषय के लऽ कऽ सबके एकजुट हेबाक छै। किया तऽ रंग बिरंग के राजनैतिक अभिशाप दाव पेच सँ मैथिली के जूझऽ पड़ि रहल अछि। 2003 ईस्वी सँ जे भारत रत्न आदरणीय स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी जी जे मैथिली के आठम अनुसूची में देलथि, राष्ट्रीय भाषा के दर्जा होइतो आइ मैथिली के रंग बिरंग के उपहास अभिशाप झेलऽ पड़ि रहल अछि, से बड़ा चिंता के विषय अछि। तैं जनगणना के मादे हमरा सबके जे संख्या गिनती 1831 वाला जे 1 करोड़ 23 लाख अथी 1 करोड़, हाँ, 23 लाख के लमसम अहिना सुनने रही, तऽ की ओहिना रहतै? आ कहबी में तऽ 5 करोड़, 7 करोड़, मुदा विशुद्ध रूपे जनगणना के जे एकटा परिगणना सामने एबाक चाही, आगू एबाक चाही, से नहि बुझा रहल छै आ तेकर कोप भाजन होइत हमरा सबके राजनीतिक दाव पेचसँ सेहो जे जूझऽ पड़ैया, ताहिसँ मैथिलीके अहित भऽ रहल छै। सीधे बहुत रास किताबे छपलासँ नहि हेतै आ छपौलासँ नहि हेतै। पाठशालामे मैथिलीके यदि पठन पाठन नहि हेतै तऽ मैथिलीके अस्तित्व कतऽ रहतै? एहिठाम राजनैतिक षड्यंत्र तेहन रचल जा रहल छै जे एखन भारत सरकारके केंद्रीय शिक्षा राज्य मंत्री सुभाष सरकार जी जे बजलथि हँ जे मैथिली हिंदी के उपभाषा थी, ई कोन तर्कसँ भऽ रहल छनि? ताहि दुआरे एकर पुरजोर विरोध हेबाक चाही आ होइतो अछि। संगे सीधे विरोधे आ भर्सनेसँ नहि चलऽवला काम अछि। एहि लेल सबके एकजुट भऽ कऽ हुनका खिलाफ जनहित याचिका सेहो दर्ज हेबाक चाही। किया तऽ मैथिली के ओ हिंदी के उपभाषा कोन तर्क पर ओ कहलथि हँ? तैं जे सब मैथिली संस्था जतेक छी, एकजुट भऽ कऽ सीधे जनहित याचिका पर दिमाग दौड़ाउ आ एकजुट हो। बेसी की कहब, जनगणना में मैथिली के आवश्यकता बुझैत सब कोई अपन अपन परिवार, अपन अपन कुटुम्ब, आब जे होबऽ जा रहल अइ जनगणना, ओहि जनगणनामे साकांक्ष भऽ कऽ सब केओ अपन मातृभाषाके रूपमे मैथिलीके अवश्य लिखाउ। एहि निमित्ते चेतना समिति पटना सेहो जनजागरण अभियान के लऽ कऽ जनगणना रथ के आयोजन के लेल योजना बनौलथि। मार्च 2020 में 2-3 टा बैसारो केलथि, मुदा लॉकडाउन के जे निमित्ते सबटा जहि तहि सबटा शिथिल भऽ गेल ई कार्यक्रम। मुदा अखुनका जे व्यवहारमे सब कोइ अपन परिचर्चामे भाग लऽ रहल छी, सबके दायित्व बनैत अछि जे जनगणना कार्यक्रममे सफलतापूर्वक मैथिलीके उपस्थित उपस्थापित करेबाक चाही। तैं अहाँके जे ई आयोजन भऽ रहल अइ, एहि आयोजनके लेल सबके साधुवाद आ सबसँ निवेदन नेहोरा जे एहि कार्यक्रमके मादे एकटा तेहन जनजागरण अभियान चलै जे छूटल बढ़ल जे केओ जतऽ कतौ अपन रिश्तेदार सर कुटुम्बके संग जीवन निर्वाह कऽ रहल छी, अपना परिवारमे आ अड़ोसो पड़ोसके जे आग्रह कयल जाय, ई प्रेरित कयल जाय जे जनगणनामे मैथिलीके दर्जा अपन नाम दर्ज कराओल जाय। संगे जनगणनामे हमरा अहाँके उपस्थिति मैथिली भाषी कऽ के हेतै तऽ पाठशालामे, प्राथमिक पाठशालामे पठन पाठन जरूर हेतै। संगे राज्य सरकारके के जे ई पेज सब जे निकलि रहल अइ, अंगिका, बज्जिका, भोजपुरी, मगही, हमरा ताहि सबसँ साकांक्ष होइत एकजुट भऽ कऽ जनगणनामे मैथिलीके बहन्ने पाठशालामे मैथिलीके सेहो प्राथमिक पाठशालामे अनिवार्य रूपसँ पठन पाठनके शुरुआत करल जाय। केवल घोषणा भऽ रहल अछि आ केवल सरकारी आंकड़ा दऽ रहल अछि, लेकिन धरती पर काज नहि कतौ भऽ रहल अछि। तैं सबके जे इहो दायित्व बनैत अछि जे जनगणनामे मैथिलीके बहन्ने पाठशालामे मैथिलीके अनिवार्यता प्राथमिकता सेहो दैत जे हमरा सब जनजागरण यात्राके सेहो पुरजोर तैयारी करी आ जे चेतना समिति के जे अभियान छै ओहि अभियान में सहयोग दैत एकजुट भऽ कऽ सब कोइ जनगणना में मैथिली आ पाठशाला में मैथिली के अपन धर्म कर्तव्य बुझैत जे आगू कार्यक्रम के निष्पादित करू। जय जय मिथिला, जय मैथिली। बेसी बहुत बात कहऽ के तऽ नहि अछि, हमरासँ बहुत बुजुर्ग आ बुजुर्ग सब, खास कऽ गुरुवर अध्यक्ष महोदय श्रद्धेय पूज्यवर बुद्धिनाथ झा जी बहुत विशेष अनुभव के संग छथि। उपस्थित हमर माननीय रीना चौधरी जी, सबसँ हमर संजीव सिन्हा जी, संगे डॉक्टर मंजर सुलेमान साहेब के नमन प्रणाम वंदन करैत हम सबसँ अतबे आग्रह करब जे बेसी हम की कहब, हमर भावना एकेटा मैथिली सेवा अछि आ मिथिला के पूत बनऽ चाहै छी। एहिमे हमरा सभक जे सक्रियता भागीदारी हेतै ताहिमे कनियो पाछू नहि रहब। हमर जे हमर समिति के पूर्व सचिव श्री दिलीप कुमार झा जी बहुत सक्रिय भऽ कऽ एहि कार्यक्रम के लेल 2016 से 17 से ठाम ठाम जे सभा संगोष्ठी करैत आ करबाबैत आबि रहल है। जनगणना आ पाठशाला में मैथिली के अभियान के लेल कतेक ठाम धरना प्रदर्शन सेहो भेल, जाहिमे कि हमर मधुबनी के जिला कांग्रेस अध्यक्ष डॉक्टर शीतलांबर झा, सुमन कुमार महासेठ एमएलसी साहब, एम्हर समीर कुमार महासेठ, ई सबके सक्रियता धरना प्रदर्शन में रहल। मैथिली के आवाज बुलंद करऽ में संग देलथि हँ। दरभंगा लहेरियासराय में सेहो समाहरणालय के आगू में धरना प्रदर्शन में संग देलथि उदय शंकर मिश्र जी, कमलेश झा जी, झंझारपुर अनुमंडल में मलयनाथ मंडल जी, एम्हर सीतामढ़ी के पुपरी में तिलकधारी साव विद्यालय में हमर श्रीमती शालिनी झा जी, तहाँ मधवापुर के अरुण माया जी, एकटा सीनियर स्टार अनिल मिश्रा जी, सभक सक्रिय एकटा सक्रिय सहयोग होइत रहलै। सबके साधुवाद आ अपने सभक के एहि कार्यक्रम के लेल साधुवाद। जय मिथिला, जय मैथिली, नमन, प्रणाम। जी बहुत बहुत धन्यवाद उज्जवल जी। हम आबि गेल छी लाइन पर। जी जी सर, जी। हँ, ओहि समय मे कटि गेल छल। हँ, तऽ बाजि सकै छी हम सर? बिल्कुल, अहाँ अपन वक्तव्य रखियौ, तहन हम दुनू। हँ जी। जी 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 जी, ई हमर सौभाग्य थिक कि हमर सभा के अध्यक्षता बुद्धि बाबू कऽ रहला है। ई बुद्धि बाबू के प्रणाम करै छियनि। एहि समाज जे छै मैथिली साहित्य महासभा, हुनकर साधुवाद दै छियनि कि ओ हमर सब किंचित लोक के बजौलनि हेँ एहि मातृभाषा मे बजबाक लेल। हमरा कहब छै कि देखियौ, मातृभाषा माटि पानिक होइ छै, लोक के नहि होइ छै। जाहि माटि पानि पर मलयालम के मुसलमान के ओहिसँ कोन मतलब छै कि ओहिठाम के भाषा उर्दू हुए वा दोसर कोनो आन भाषा, ओकरा मलयाली छोड़ि कऽ दोसर भाषा के प्रति अनुराग नहि छै। ओहिना हमसब ई मिथिलावासी के जे सबसँ पहिने जे भाषा के प्रति अनुराग छै, ओ मातृभाषा मैथिली के प्रति अनुराग छै। ओना अगर हमरा देखल जाय तऽ हमर शिक्षा दीक्षा आरंभिक चरण में मदरसा में भेल। I S C के लिए जे एन यू में पर्सियन पढ़ै लए गेलियै। 2 बरख पर्सियन पढ़ला के उपरांत जँ फेर आबि कऽ एहिठाम से पोलिटिकल साइंस से सम्पूर्ण डिग्री लेलियै, फेर 2 3 4 सब्जेक्ट में एम ए केला के बाद जब मातृभाषा मैथिली के प्रति हम आगाँ बढ़लियै, लिखऽ लगलियै, पढ़ऽ लगलियै, तऽ अखन जे कार्यक्रम भेलै अंतर्राष्ट्रीय मैथिली मातृभाषा दिवसक अवसर पर एहि तरहक आयोजन भऽ रहल छै, ई मात्र मातृभाषा मैथिलीए के लाभ अर्जित नहि हेतै, जतेक रीजनल लैंग्वेज छै ओहिमे सबके। मगर हमरा सबके साकांक्ष रहबाक अछि कि हमसब अपन मातृभाषा मे मैथिली लिखेबाक प्रयास करी, कि हमर अपन जनगणना मे हम अपन आंकड़ा प्रस्तुत कऽ सकी सरकारक समक्ष कि हम अतेक करोड़ भाषा भाषी छी, हमरा जे अधिकार भेटब चाही ओ हमरा अखन धरि नहि भेट रहल यऽ। ओहिके भेटबाक लेल सरकार के साकांक्ष होबऽ पड़तै। हम ओहि लऽ कऽ हमसब जा धरि साकांक्ष नहि हेबै, अखन जेना कहलथि हम हमर पहिल वक्ता जे सच्चू जी कहला कि होइ छै जनगणना करेबाक लेल जे मास्टर साहब अबै छथि, नेना भुटका केकरो से पुछलकै तऽ ओहिमे मातृभाषा के कॉलम में हिंदी लिख कऽ चलि गेला, दोसर भाषा लिख कऽ चलि गेला। सरकार से आ मैथिल सभा समाज दिस सँ हम चाहबै कि आग्रह करल जाय कि जे ओ सब फॉर्म भरै छथि, ओकर कम से कम एकटा छाया प्रति, जेना पहिने होइ छलै जनगणना होइ छलै तऽ एकटा छाया प्रति घरवाला के जे छै ने सेहो दै छै। आवाज आबि रहल है श्रीमान उज्जवल जी? जी सर, बहुत स्पष्ट आवाज आबि रहल अछि अहाँके। आबि, ठीक छै। या हमरा भेल कि कुछ उम्हर से किछु आवाज नहि, तऽ हमरा भेल कि एना तऽ नहि कि हम बकने जा रहल छी जोनू मे। अहाँके वाचन सर सब श्रोता मंत्रमुग्ध छै सर, अहाँ अपन वाचन रखियौ। चलू, कम से कम ई हमर सौभाग्य थिक कि एहि तरहक विद्वानक लोकक मंडली मे हमरा किछु बजबाक अवसर भेटैया। तो जा धरि एकटा फोटो कॉपी के जे छै ने ओहिमे रहबाक चाही कार्बन कॉपी, जे कार्बन कॉपी जे घरवाला के जे घरक जे अध्यक्ष होथ ओकरा देल जाय कि हम जे लिखेलहुँ मातृभाषा मैथिली, ओहिमे मातृभाषा मे मैथिली नहि लिख कऽ दोसर कोनो आन भाषा लिख कऽ सरकारक षड्यंत्र जे चलि रहल छै, हर स्तर पर चलि रहल छै, खास करके भाषाई स्तर पर जे अपना सबके सबलता भेटबाक चाही। 2003 में अटल बिहारी वाजपेयी जी के नेतृत्व में या सी पी ठाकुर जी पे एहि आंदोलन के सबसँ पैघ काज बैजनाथ, डॉक्टर बैजनाथ चौधरी बैजू जी के जे छै ने बड अथक प्रयास रहलनि एहिठाम से लऽ कऽ दिल्ली धरि कि एहि भाषा के अष्टम संविधानक अष्टम अनुसूची में, जेना साहित्य अकेडमी में मैथिली लऽ जेबाक प्रयास में जयकांत बाबू के बड पैघ योगदान रहलै, तहिना जयकांत बाबू के बाद मैथिली भाषा के उन्नति दिस लऽ जेबाक प्रयास हमर जे ओहि अखन जे मैथिली भाषा भाषी लोक छथि ओ तऽ छथि, मुदा ई सब बहुत नीक काज भऽ रहल छै कि मैथिली पुनर्जागरण प्रकाशन भऽ रहल छै। कियाक तऽ कोनो भाषा के संबल प्रदान करबाक लेल, कोनो भाषा के प्रचार प्रसार के लेल, कोनो भाषा के उन्नति कोना हेतै जा धरि ओकरा ई पत्र पत्रिका और दैनिक पत्र नहि हेतै। आइ हमरा देखबा मे आयल कि दिल्ली सँ जे छै ने मिथिला समाद कऽ कऽ या मैथिली के कोनो दैनिक पत्र बहरा रहल छै। आइ ओकर शायद विमोचन भेलैए, रवि दिन भेलैए, अखन व्हाट्सएप पर हम देखलहुँ हेँ, तऽ हमरा मन गदगद भऽ गेल कि चलू, कम से कम राजधानियो मे तऽ एकटा पतेका पताका फहरेलै कि मैथिली के जे छै ने एकटा जे छै ने दैनिक समाचार पत्र बढ़ेलै। मधुबनी मिथिला मे ई समाचार पत्र आबि गेलै, ओहिसँ बहुत हमसब आह्लादित छी, कियाक तऽ जाधरि मातृभाषा के हमसब अक्षुण्ण बना के नहि राखब ताधरि अपन सभ्यता, संस्कृत, आचार विचार, पहिरब ओढ़ब, खान पान, ओ सब हमर अक्षुण्ण नहि रहि सकैया। कियाक तऽ मिथिला के एक आदिकालसँ मिथिला के अकल अपन अलग परिचय रहल छै। साहित्यिक दृष्टिए देख लेल जाय, साहित्यिक दृष्टि देख लेल जाय, राजनीतिक दृष्टि देख लेल जाय, आर्थिक दृष्टि देख लेल जाय, सामाजिक समरसता के दृष्टि देख लेल जाय, एहिठाम कोनो तरहे फराक नहि। एक तऽ दू जेना बूट के दूटा डाल होइ छै तहिना माटि पानि मे जेना दूध मे पानि मिला देल जाइ छै कि ओकरा जे छै ने हंसे टा ओकरा अलग कऽ सकै छै, दोसर केओ नहि अलग कऽ सकै छै। कियाक तऽ सरस्वती के वाहन हंस थिक, ठीक, तऽ ओकरा वएह अलग कऽ सकै छै। ओहिना जे छै ने एहिठामक सम्पूर्ण समाज, सम्पूर्ण मैथिल जन जनक जे भाषा थिक ओ मैथिली। हमर सबक सब समग्र श्रोता बंधुसँ, समर विद्वत जनसँ, समस्त जे छै ने अपन मिथिला के primary school, middle school, high school के शिक्षण वृंदसँ ई आग्रह हेतै कि मातृभाषा के प्रति साकांक्ष रही, मातृभाषा लिखेबा में हम सब साकांक्ष रही, अपन मातृभाषा मातृभाषा, कियाक तऽ भाषे के आधार पर देश बनि गेलै, भाषे के आधार पर प्रांत बनि गेलै, भाषे के आधार पर जे छै ने एक मोहल्ला में दूटा दीवार ठाढ़ भऽ जाइ छै कि ई जे छै ने मैथिली भाषी लोकक घर छी, ई जे छै ने दोसर भाषी लोक छी। आ जेना हमर पूर्व वक्ता कहलनि हेँ कि मैथिली के प्रभाव, मैथिली लिपि के प्रभाव, ओ तो समय काल परिस्थिति के अनुसार मैथिली भाषा साहित्य में के जे छै ने दोसर जे लिपि के जे छै ने समायोजन कऽ देल गेलै, या जे कारण रहै हुए, ओ तऽ हमसब ओ हमर पितामह की पर पितामह के समय से पूर्व भेल छै, तऽ ओहि पर हमर कोनो टिप्पणी नहि। मुदा हमसब जेना मातृभाषा के अक्षर बढ़ा कऽ राखऽ मे लागल छी अपन जे लिपि छै ओहि लिपि के, मुदा हमसब अपन जे मैथिली के जे तिरहुता लिपि छै ओकरो हमसब अपन धिया पुता के सिखाबी, ओकरा अक्षुण्ण बना कऽ राखऽ मे कोन तरहे प्रयोग भऽ सकैछ, कोन तरहे ओकर बचा कऽ राखल जा सकैछ। कियाक तऽ एकटा अखन पूर्व वक्ता सच्चू जी कहलथि कि अगर धिया पुता के अगर मातृभाषा में अगर कोनो पोथी पढ़ाओल जाय तऽ ओ बड नीक जकाँ देखै छी। हम बंगाल में देखलहुँ कॉलेज स्ट्रीट में कि जतेक प्राइमरी स्कूल से लऽ कऽ प्राइमरी स्तर से लऽ कऽ उच्चतर स्तर धरि जे छै ने सब तरहक पोथी जे छै ने ओकर अपन मातृभाषा में भेटै छै। तऽ धिया पुता के पढ़बा में, सिखबा में, गुणबा में, बढ़बा में हुनका जे छै बड उन्नति भेटै छै। ओहिना हम साधुवाद देबनि भारतीय भाषा संस्थानक मैसूरक कि ओ जतेक ज्ञानक पोथी छै ओ ज्ञानक पोथी के जे छै ने मैथिली में अनुवाद करा रहला है और मैथिली के अनुवाद भऽ रहल छै। बहुत रास पोथी हमरो लग में आयल है देखै लए, तऽ देख कऽ हम जे छै ने ओकर जे छै ने वर्तनी छै, ओकर जे भाषा शिल्प छै, ओकर भाषा के जे एकटा क्रमबद्धता छै, ओ देख कऽ मन आह्लादित होइए कि अहिना मातृभाषा के लोक सेवा करैत रहथि और अपन मातृभाषा के प्रति अनुराग राखैत। अखन जे जनगणना भऽ रहल छै ओहिमे अपन मातृभाषा के रूप में मैथिली लिखेबा के प्रयास करैत 100% लोक मैथिली लिखाबैत, ओहिसँ हमरा एकटा हेतै कि अपन जे एक परिचय अछि ओ परिचय हमरा सबके अक्षुण्ण रहत। इएह कहि हम अपन बात के विराम कहै छी। मुदा अखन हमरा सबके जे छै ने हतोत्साहित नहि हेबाक छै। चलो अविराम साथी रे, अभी तो मुँह दूर है मंजिल, न थक कर हार तुम बैठो, अभी तो और चलना है, दिए में तेल संचय कर, अभी तो और जलना है, अभी तो और जलना है। धन्यवाद भाई, यही कहि कऽ हम अपन वाणी के विराम दै छी। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद सर। और अहाँ सब एहन जे छै से प्रबुद्ध लोकनि के माँ मैथिली के आवश्यकता छनि, जेनाकि प्रीतम जी कहलथि, प्रीतम निषाद जी अपन वक्तव्य में, बराबर आंदोलन के आवश्यकता छै, सरकार तक अपन आवाज पहुंचाबै के सेहो आवश्यकता छै। और शिक्षा जे छै से सबसँ पैघ माध्यम छै, शिक्षक एके एकटा जरिया, प्रमुख जरिया छथिन, सशक्त जरिया छथिन, जिनका माध्यम से सरकार तक ई आवाज पहुंचे। सबसँ पहिने जेना उज्जवल जी, अब तऽ दर्शक के केहन लागल हेतै तऽ दर्शक अपन गुणता ओहि पर जे छै ने अपन टिप्पणी देता। कमेंट्स आबि रहल अछि सर, और अगर अहाँ फेसबुक पर देख रहल हेबै, बुद्धिनाथ सर जे छै से अहाँके अभिभाषण जी थपड़ी बाजि रहला है से देख रहल छी। हँ, चलू चलू, बुद्धिनाथ जी के आशीर्वाद हमरा सदिखन भेटैया, ई हमर सौभाग्य थिक। अपनेके जे बात भेलै सर, सबसँ प्रथम जे भेलै जे 100 सालसँ पहिने से जे छै मिथिलाक्षर, मैथिली भाषाके जे स्क्रिप्ट के बदलामे देवनागरी अपने से एडॉप्ट केलियै, तऽ जहन भाषा के विकास हेतै तऽ संभवतः ओहो जे छै से ओकरो जे छै से नहि नहि, तऽ अखन श्रीमान एकटा चीज अहाँके कहि दी बीच मे, अहाँके एकटा चीज अहाँके कहि दी बीच मे, अहाँके हँ एकटा चीज कि अखन एकटा आलेख हम भऽ सकैया दिल्ली मे छपबो करतै एहि बेर जे भऽ रहल छै मैथिली लिटरेचर फेस्टिवल, हम छपबो करतै एहि बेर जे भऽ रहल छै मैथिली फेस्टिवल। आबि रहल है बात, गप आबि रहल है श्रीमान उज्जवल जी, गप आबि रहल है श्रीमान? हँ जी जी। हँ, हम ई कहऽ चाहब कि अखन जे एकटा जे हम सूची बना कऽ देलियै ये, हम सूची बना के कतेक शब्द मैथिली मे प्रयोग भऽ रहल छै, मैथिली के कतेक शब्द उर्दू मे प्रयोग भऽ रहल छै, फेर मैथिली के कतेक शब्द जे समाप्त भऽ रहल छै, सभक सूची ओहि आलेख मे देलियै ये। जो आबि जेतै तऽ अहाँ सब पढ़ि कऽ ओहि पर हमरा टिप्पणी देब, ओहि आलेख के हम आओर नीक जकाँ कऽ, अहाँ सब पढ़ि कऽ ओहि पर हमरा टिप्पणी देब, ओहि आलेख के हम आओर नीक जकाँ कऽ। फेसबुक ऑन छै ताहि दुआरे आवाज बार बार रिपीट भऽ रहल छै। टकरा रहल यऽ जी, ठीक, बार बार रिपीट भऽ रहल। बहुत नीक, टकरा रहल यऽ जी, ठीक जी। एकटा मैथिल होय के नाते अपना सबके ई बहुत आवश्यक अछि, होय के नाते अपना भाषा के आवश्यक अछि। सर, आवाज कनि कम कऽ लिअ अपन अथी के, या तऽ म्यूट कऽ दियौ जी। बहुत बहुत धन्यवाद सर। आवश्यक छै जे भाषा के सर्वांगीण विकास के लेल मैथिली भाषा बजनिहार के संख्या बेसी होइ, और बेसी जे होइ तकर आंकड़ा जनगणना के माध्यम से सरकार जुटाबैत अछि, आ जखने ही आंकड़ा सरकार लगमे मजबूत रहतै तऽ हमर सबके जे छै से आवाज सेहो मजबूतीसँ सरकार लगमे पहुँचतै। आ जेनाकि प्रीतम जी कहलखिन जे अगर हमर सबके संख्या बल बढ़ल रहत तऽ हमर सबके मनोबल सेहो बढ़ल रहत, आ हमसब जनप्रतिनिधिसँ जे छै से सीधा सीधा बात कऽ सकै छियनि अपन भाषा परमे, आओर हुनका ई चीजके जे छै से अवगत करा सकै छियनि जे भाषा के उज्जवल जी जी जी, भाषा के प्रति जे छै से अहाँके उदासीनता अहाँके लेल घातक साबित भऽ सकैत। और हमर उज्जवल जी, धनाकर सर जुटि गेला। जी जी जी, हमर सबके मुख्य वक्ता धनाकर सर जुड़ि गेल छथि, तऽ हम जे छै से धनाकर सर के आमंत्रित करे से पहिने सर के बारे में दू शब्द कहऽ चाहब जे एखन धरि जतेक वक्ता एलथि है, जे वक्ता अपन अपन विचार प्रस्तुत केला है, आ अहाँ सब जे छै से एहि विचारसँ प्रभावित सेहो भेल होयब। मुख्य वक्ता के रूप में एहि विचार गोष्ठी के मुख्य वक्ता श्रीमान धनाकर ठाकुर जी छथि, जे मैथिली समाजक जानल मानल नाम छनि। डॉक्टर ठाकुर जी के पैतृक गाम, डॉक्टर ठाकुर जी के पैतृक ग्राम मधुबनी जिला, डॉक्टर ठाकुर जी समौल, पैतृक ग्राम मधुबनी जिला समौल। सर, माइक ऑफ कऽ लेब सर, सर जिनकर माइक ऑफ। धनाकर जी मैथिली समाजक जानल मानल नाम छथि डॉक्टर धनाकर ठाकुर। हिनक पैतृक गाम मधुबनी जिलाक समौल छनि। पेशासँ चिकित्सक छथि आ आरएमसीएच सँ सेवानिवृत्त भेल छथि। वर्तमान में रुहेलखंड मेडिकल कॉलेज में जे बरेली में स्थित है उत्तर प्रदेश में, तय में मेडिसिन डिपार्टमेंट में एसोसिएट प्रोफेसर के रूप में सेवारत छथि। समाज में एकटा कहबी छै और ई चरितार्थ छै जे डॉक्टर जे छै अपन पेशा से कहियो सेवानिवृत्त नहि होइत छथि, आ ठीक एहिना हिनका जे छै से मैथिली संगे सेहो छनि। जेना ई अपन डॉक्टरी पेशासँ सेवानिवृत्त नहि भऽ सकै छथि, तहिना ई मैथिली सेवासँ सेहो कहियो सेवानिवृत्त नहि भऽ सकै छथि। ई समाजमे सदैव युवा वर्गके नेतृत्व प्रदान करैमे, हुनका आगाँ आगाँ अनैमे बराबर हिनकर सहयोग रहैत छनि। मिथिलामे एहन कोनो स्थान नहि अछि जतऽ डॉक्टर धनाकर ठाकुर अपन पद यात्रा या साइकिल यात्रासँ घूमल नहि होइत, जाहि कारणसँ मिथिलाके हर क्षेत्रके दशा और दिशासँ सर भली भांति परिचित छथि, और हिनकर वक्तव्यमे अपने सबके ई अवश्य जानकारीमे आयत जे सरके मिथिला क्षेत्रक कतेक विशद जानकारी छनि। मिथिलाक सर्वांगीण विकास के लेल ई दूटा राजनीतिक पार्टी के सेहो गठन केलथि। पहिल छल अखिल भारतीय मिथिला पार्टी आ दोसर आदर्श मिथिला पार्टी। डॉक्टर ठाकुर अंतर्राष्ट्रीय मैथिली परिषद के संस्थापक छथि, जाहिसँ अनेको गणमान्य व्यक्तित्व जुड़ल छथि। हिनक जीवनक अधिकांश समय या तऽ चिकित्सीय सेवा वा मिथिला मैथिली के समर्पित छनि। मिथिलाक विकिपीडिया डॉक्टर ठाकुर जीवनक एहि पड़ाव में जाहि तरहें अपन ऊर्जा के मैथिलीक सेवा में लगेने छथि से स्तुत्य छनि। सोशल मीडिया के बहुत बढ़िया उपयोग करै छथि और सर के दिनचर्या में एकटा ई शामिल छनि जे प्रत्येक सुबह उठि कऽ कम से कम 200 आदमी के सर जे छै से जनगणना में मैथिली के लिखबाबै के लेल जे छै से प्रेरित करै छथिन। प्रत्येक दिन के काज छनि प्रत्येक और दिन के सुबह काज के छनि दिनचर्या और में सुबह शामिल के छनि। दिनचर्या में शामिल छनि। हम सर से आग्रह करबनि जे सर अपन वक्तव्य राखथि। डॉक्टर धनाकर ठाकुर जी। डॉक्टर धनाकर ठाकुर जी। हाँ, बहुत बहुत अहाँ सबके धन्यवाद। और हमर एम डी के स्टूडेंट वएह आबि कऽ ठीक केलक तकनीकी जे अहाँ सबके बीचमे एखन जुड़ि पेलहुँ। आइ परीक्षा चलि रहल छलै एम बी बी एस के, तऽ ओकर भोरे क्लिनिकल प्रैक्टिकल होइ छै, फाइनल के तकर बाद कॉपी जँचैके काज चलै छै, तऽ वएह छोड़ि कऽ बीचमे हम एलहुँ। यद्यपि बुद्धिनाथ जी छथि, 1 घंटा लेट भऽ गेल, ताहि लए हम पहिलेसँ क्षमा प्रार्थी छी। जहिया बात भेल छलै तहिया ई हमरा बुझल छलै 4 बजे हमरा छुट्टी भऽ जाइए, लेकिन तथापि आब एहि मूल विषय पर आउ जे जनगणना आइ के दिन विश्व मातृभाषा दिवस छै। हर व्यक्ति के मातृभाषा होइ छै दुनिया में, पशु के जीव जन्तु के सेहो मातृभाषा छै। तऽ मातृभाषा ककरो छै ओ सबसँ महत्वपूर्ण चीज छै। एहि मातृभाषा के जहिया अहाँ सब इतिहास जनैत हैब कि बांग्लादेश के जे निर्माण भेलै और ओकर जड़ि में इएह छै कि एक धर्म भारतसँ इस्लाम के नाम पर पाकिस्तान बनलै, ईस्ट एंड वेस्ट पाकिस्तान, और ओकरा जे छै से भाषा के नाम पर ओ टूटि गेलै। चूँकि मुजीबुर रहमान वगैरह और ओकर पहिले छात्र सब कहलखिन जे हमर मातृभाषा बंगाली अछि, तहिना हमर सबके जे मातृभाषा अछि, हम देख रहल छी जे बिहार सेहो टूटतै। एहि लए कि हमर मातृभाषा के ऊपर जे अत्याचार भेल है ओ दुनिया में लोक के ऊपर अत्याचार भेलै, यहूदी के ऊपर बहुत अत्याचार भेलै इजराइल में, 2000 साल तक बाहर छलै ओ सब, और बाद में सेकेंड वर्ल्ड वार के टाइम में अहाँ सब जनै छी इजराइल देश बनलै, केवल 2 गोटा के ओतऽ के हिब्रू अबै छलैए और दुनिया के सब देशसँ आयल। भारत एकमात्र एहन देश छलैए जतऽ कि यहूदी के ऊपर अत्याचार नहि भेलै। और जखन एकटा फिजिक्स के विद्वान और एकटा संगीतज्ञ दुनू व्यक्ति बाग में घूमि रहल छलै करीब 10 साल के बाद इजराइल बनला के, और एकटा बच्चा के ओहिमे एकटा विद्वान, ओ अंतर्राष्ट्रीय स्तर के विद्वान, एक झापड़ मारि देलकै, ओ उलटि कऽ ओकरा गाड़ि देलकै, तऽ दोसर हँसऽ लगलै जे ओकरा संग संगीतज्ञ, चाहे दुनूमे हम गलतियो कहि सकै छी, फिजिक्स या संगीतज्ञ दुनूके जे छलै, तऽ ओ कहै छै कनि दूर गेलाके बाद जे अहाँ केहन बेवकूफ छियै जे अहाँ छोट बच्चाके अनेरे मारि देलियै, तऽ अहाँके गाड़ि पड़लक, तकर बाद अहाँ बड़ा प्रसन्न भऽ गेलहुँ। कहै छै हँ हम प्रसन्न भेलहुँ एहि लए कऽ हमरा हिब्रूमे गाड़ि देल गेल छलै। और हम आइ देख रहल छी जे एतेक साल के बाद जे जे निर्माण भेलै एहि देशके, तऽ एतऽ आब हमर बच्चा सब हिब्रू बाजि सकैए। और ई नव जेनरेशन के बच्चा जकर एतऽ जन्म भेलै ओ अपन मातृभाषामे बजैए। ई बात छै, इन अनडॉन्टेड इजराइल एकटा बुक छै, ओहिमे ई लिखल छै कि हमरा सबके ई बात अपना बारे में कि हमसब एहने पुरातात्विक भाषा हमसब बना दे। हमरा सबके ऊपर अत्याचार कहक चाही जे मुगल के टाइम में जे कनि मनि भेलै, ओना देखल जाय तऽ मुसलमानो बहुत मिथिला के ऊपर अत्याचार नहि केलथि। हँ, ओ सब बहुत मंदिर तोड़लथि, उज्जैन के जेना अपन उच्चैठ के छिन्नमस्ता छै, और बहुत मंदिर से सकरा भगवती छथिन छिन्नमस्ता या बेनीपट्टी के, ओ केलकै एपिसोडिक। लेकिन मुसलमान सेहो मिथिला में मिल कऽ रहलै। और हमर जे किंग सब जे छलथि, तिरहुत के राजा सब, ओहो सब मिलिए कऽ रहल कि ठीक छै तोहर राज रहतो, हमरा से नजराना लऽ ले। चाहे जौनपुर विद्यापतियो गेल छलथि एज एम्बेसडर, या दिल्ली के दरबार में, सुल्तान दरबार में, या मुगल दरबार से जे दरभंगा महाराज के भेटलै, या अदर पूर्णिया सबके दिस के क्षेत्र छै, हमरा सबके ऊपर एतेक अत्याचार नहि भेल। तैं हमर सभ्यता संस्कृति के हम बचेने रहलहुँ, हमर भाषा के ऊपर अत्याचार नहि भेल। हमर भाषा के ऊपर में पहिला अत्याचार हमरे राजा के द्वारा भेल 1881 में, जेकि एकटा राजपत्र निकाललक हमर महाराजा दरभंगा के कि यदि 1881 ईस्वी के ई बात छै जहिया हुनका बेचै छथि कि यदि अहाँ 3 महीना के भीतर में देवनागरी और हिंदी नहि सीख लेब तऽ महाराज तऽ राज अहाँके पेंशन दै लेल अहाँके बाध्य है। और देखू ओहि समय मातृभाषा के रिस्टोर करक छलैया। हमरा सबसँ बेसी मिथिला के काज में विरोध यदि ककरो, एखन एकटा पंजाबी हमर ठीक कऽ देलक काजके, लेकिन मैथिल हमरा हमेशा दिक्कत देलक पिछला 30 सालमे। हमर दुश्मन हम स्वयं छी। हम बात दू गोटेसँ करै छियै और अहाँके हम कहै छी 1865 में राजनारायण बोस एकटा किताब लिखने छथि। 1865 गांधी जी के जन्म के 4 साल पहले के बात कहि रहल छी। ओहि किताब के नाम छै the nationality promotion society among the educative natives of Bengal. किताब कोटेड कतऽ छै? आर सी मजुमदार, अहाँ सब बहुत विद्वान लोक सब छी, आर सी मजुमदार के the people of Indian history and culture के जे भाग छै, जाहिमे कि 18वीं शताब्दी के छै विवरण छै, कांग्रेस सबके विवरण छै 19वीं शताब्दी के, ओहिमे छै। ओहिमे ओ बहुत बात में लिखै छथिन राजनारायण बोस जेकि जखन दू बंगाली हमरा भेंट हुए, भेंट करै छी तऽ बंगला में बात करू, किया तऽ ओहि समय अंग्रेजी के फैशन चलि गेल छै। आन बहुत बात लिखने छथि, होटल नहि जाउ, फल्लाँ नहि करू, ओकर हम चर्चा नहि कऽ रहल छी, लेकिन बंगला में दूटा बंगाली भेंट करू तऽ बात करू। आइ बंगाली जनमानस अहिना होइ छै। हमर सबके की आदत अछि, तेसर एगोटा केओ चलि आयत तऽ हम तुरन्त कोनो दोसर भाषामे शिफ्ट कऽ जायब। डॉक्टर जयकांत मिश्र के संगे हम घुमै छलहुँ हेँ, बल्कि हमरे संगे ओ महान होइतो हमर बात मानि कऽ आओर सहरसा वगैरह सबठाम घुमलथि। हमरा एक दिन कहै छथि ओ, ई की बात जे एकटा केओ मुसलमान आबि जायत तऽ तुरन्त हमसब हिन्दीमे शिफ्ट कऽ जाइ छी। एतऽ एखन उर्दूके बात हम कनि सुनलहुँ, एक सेकेंड ककरो सुनलहुँ कि उर्दूके भाषाके शब्द कतेक आबि गेलैए। अरे उर्दूके भाषाके शब्द आबि गेलैए, जे मिथिलाके मुसलमान उर्दू बजै छै, गलत बात। मिथिलाके मुसलमान जोलही मैथिली बजै छै। और ई बात जॉर्ज ग्रियर्सन आयरिश लिखने छै, धराकर ठाकुर RSS के आदमी भऽ सकै छथि, अहाँके हमरासँ समस्या भऽ सकैए, लेकिन जे आयरिश लिखने छै, जे कि मैथिलीके पहिला व्याकरण केलक और 1881 में ओ लिखै छै एकटा इंडिपेंडेंट नेशन छै, एकरा अपन वोकेबुलरी छै, अपन सब सिस्टम छै, ओ व्यक्ति जोलही मैथिली लिखने छथिन। आ डॉक्टर कलाम केओ नहि बजै छै जे उर्दू बजै छथि, डॉक्टर कलाम तमिल बजैवला छथि, कर्नाटक के आदमी कन्नड़ बजैवला छै, मातृभाषा पर ओकरा, लेकिन मिथिला के मुसलमान जे छै से उर्दू बजै छै। और तैं हमरे दोसर मैथिल जे दुश्मन हमरा आपस बीच में जे भेला डॉक्टर जगन्नाथ मिश्रा, जहिया ओ उर्दू सेकेंड लैंग्वेज बनेलखिन तहिया हुनका ध्यान नहि छलनि जे मैथिली एहिसँ बेसी नंबर के बजैवला छै। आइ के दिन में एज इन डेट 2011 के जे सेंसस छै ओहूमे मैथिली के नंबर बिहार में उर्दू से बेसी छै, तऽ मैथिली किया नहि राजा बनलै इवन सेकेंड लैंग्वेज? झारखंड में बना देलक राम सुंदर दास। हम ही बात शुरू केने छी, बुद्धिनाथ जी सामने बैसल छथि, बोकारो के अधिवेशन में पास केने छलहुँ ओहि चीज के, और लाइक कऽ पहिला बेर हमसब डीन फैकल्टी छथि छलथि हमर के गुणेश्वर जी, और हमसब डॉक्टर प्रोफेसर सब सड़क पर एलै, राम सुंदर दास क्वेश्चन कऽ के आयल और आबि कऽ तकर बाद जे से कहलक जे ई चीज होगा और भेलै। आइ ओतऽ समस्या चलि रहल छै। क्या समस्या चलि रहल? सबके जड़ि छै जनगणना में Maithili is the only language, असगरे भाषा छै जे अपना नेटिव क्षेत्र में ओ अल्पसंख्यक भाषा छै। सुनि कऽ अहाँके आश्चर्य लागत, आश्चर्य के बात नहि छै। अहाँ मिथिला के कोनो नक्शा बना लिअ, जॉर्ज ग्रियर्सन के नक्शा लिअ, ओकर इम्प्रूव धनाकर ठाकुर के नक्शा लिअ, कोनो नक्शा लऽ लिअ जे चलि रहल छै, ओहिमे 5 से 7 करोड़ व्यक्ति जे छै से मैथिली के अबै छै भारत में। हम कहि रहल छी नेपाल, नेपाल में सेहो किछु लोक छै, बहुत डिस्टर्बेंस भऽ रहल है किनको दिससँ। आ 5 से 7 करोड़ व्यक्ति मैथिली भाषी छथि, लेकिन अहाँके जनगणना के आंकड़ा की अछि? 2011 कहैया 1.31 करोड़ प्लस है, 131 मिलियन। ओकर पहले के अहाँ जाउ 2001 के जन के आंकड़ा देखबै, ओ 1.5 करोड़। आ एकर पहले से चलू 1931 भोगेंद्र झा के क्वेश्चन जवाब में, और देखेने हम छपने छलियै पहिला अंतर्राष्ट्रीय मैथिली सम्मेलन के प्रोक्योर कऽ कऽ 1993 में, तो ओहिमे कहै छै कि 1931 में अलग से नहीं दिखाई गई, और 1941 में तो भेबे नहीं कले वर्ल्ड वार के चलते। 51 में हमरा सबके एन्यूमरेट कयल गेल 49,000, 49 केवल मैथिल छलै 1951 में, रिमेम्बर 49,000 हजार कहि रहल। 1961 में बढ़ि कऽ भऽ जाइ छै करीब 50 लाख। एग्जैक्ट डाटा सेहो हमरा लगै छै, ककरो चाही तऽ हम बादमे दऽ देब, आ पोस्ट कऽ दै छी, क्वेश्चन कि हम पोस्ट कऽ देब अहाँके ओहिपर, अहाँ देख लेबै रिप्लाई से, जे भारत सरकार के रिप्लाई जे छनि भोगेन्द्र झा के। और कहै छै 61 में हमने अलग से दिखलाया नहीं, 71 में हमने दिखलाया नहीं। तखन जखन NHRC के जे प्रेसिडेंट छलथि, सुप्रीम कोर्ट के जस्टिस और आंध्रा हाई कोर्ट के चीफ जस्टिस कहियो रहल, और रंगनाथ मिश्रा जी, उनका लग हम ओहि समय में गेलियनि जखन ओ मानवाधिकार के ई छलथि, और रांची के सब लोग छलथि, हम बहुत किताब तिताब लऽ कऽ गेल छलियनि हेँ, हमरा सबके भेंट करै लए नहि दऽ रहल छलै, तऽ जस्ट हुनका हम रिगार्ड दै लए जाइ छी, संजोग से ओहिमे एक आदमी हमर पेशेंट छलै, तऽ I would get Raj Bhavan में भेंट करैके हमरा चांस भेटल, और हम कहलियनि कि हम आपके साथ एक ही बात कर, कल आपने बात की है, yesterday you talked about Lord Gautam और न्याय। I belong, I am his villager, हम मैं उसके जगह का आदमी हूँ गौतम का। ठीक छै, समोल दूर छै लेकिन मिथिला लेल एके बात छै जे कि चाहे झूठ बुझू सच बुझू एकरा, I am his villager. तो आपने गौतम की बात की, मैं मिथिला को I represent. आप हमको ये बताइए कि हमारी संख्या कैसे घट गई? हमारे यहाँ तो माइग्रेशन नहीं हुआ 1947 में। हमारे यहाँ से तो सिख जैसे पंजाब से आए या सिंध से आए या बंगाल से आया, उधर से आसाम में गया, तो ये 49 से 50 लाख कैसे हो गया? आइदर वो एक ही स्टेटमेंट सही हो सकता है, डिकेटल ग्रोथ 2 या 2 पॉइंट समथिंग परसेंट है, how it can be कि 49,000 से 49 लाख हो गया? तो कहै छथिन लिख कऽ कहलखिन, कहके अपन जे उनकर जे असिस्टेंट छलै वो जज तज टाइप के किछु हेतै, लिखो भारत सरकार को जो अलग से होगा। हमरा कहलक देखिए ये 8 शेड्यूल का जो आप डिमांड करते हैं, जवाब देने चाहते हो, ये तो यूनियन एंड स्टेट के बीच का कम्युनिकेशन का it is the language, that is separate thing. But as far as enumeration in the census table is concern, it will be done as one is, जो लोग लिखाता है उस तरह से लिखाया जाना चाहिए। और वो रिकमेंडेशन देलखिन। और एक किस दिन के हमरा सबके 1991 के फिगर हमरा सबके राष्ट्रीय मैथिली परिषद के it was 77 lakh. अब जखन घुसले 77 लाख भेलै, तकर बाद हमहूँ बहुत कोशिश केलहुँ और बॉर्डर जंक्शन पर जाकऽ 20-20 हजार पर्चा 2 दिन, और जाड़ के फरवरी में या 10-11 फरवरी के आसपास 2001 में और 2011 में पिकनिक छोड़ि कऽ, जे हमरा स्टील फ्रेटर्निटी के पिकनिक 26 जनवरी के बोकारो भिलाई सब ठाम रांची सब में होइ छै, हम गेलहुँ, हम कहलहुँ पिकनिक वाला आदमी हम नहीं जाए, हम जाइ छी ओहिमे। और 20-20 हजार पर्चा जाकऽ बँटलहुँ। ओहि पर्चा के लैंग्वेज जे छलैया, अहाँ सब जे मैथिली के शोधकर्ता छी, you should read that, अहाँ ओकरा पढ़ियौ। ओहिमे जे आइ के दिनमे दक्षिणी मैथिली, आब हमरा बड नीक लागल, काल्हि एकटा कोनो मीटिंगमे अशोक अविचल कहि रहल छलै जे कि दक्षिणी मैथिली ई टर्म हमरे चलायल, चूँकि जॉर्ज ग्रियर्सन जे छेका छेकी कहि देलखिन, तो ग्रियर्सन वाज आयरिश पर्सन, ठीक छै, बहुत पैघ विद्वान छलथि, उनका 180 भाषा 700 बोली अबै छलनि हेँ, राजस्थानी ग्रुप ऑफ लैंग्वेज हुनका चलते छनि, हमर सबके जे मैथिली के व्याकरण हुनका चलते छै। जेना विलियम आर्चर मधुबनी पेंटिंग के तकलक, वएह संथाली भाषा के तकलक। देखू, मातृभाषा के नाम पर जकर कोनो भाषा छै, हमरा एहि बात से कोनो विरोध नहीं अछि यदि अंग के आदमी अपन भाषा के अंगिका कहै, लेकिन ओ अंगिका छै नहि, ओ छै मैथिली, आ ओ दक्षिणी मैथिली छै। जे जॉर्ज ग्रियर्सन जतेक कहने छथिन ओहिमे देवघर के प्रभेद खोरटा के सेहो कहने छथिन। पूर्वी मैथिली के हुनकर ठीक छनि, पूर्णिया कमिश्नरी के जे छै ओहिमे जिला छलै। पश्चिमी मैथिली जकरा बजिका कहै छै एकदम ठीक छनि, हुनकर इन्यूमरेशन एकदम ठीक छनि कि गंडक नदी के जतेक पूब मैथिली के भोजपुरी चलि गेलै, गंगा नदी के ओतबे दक्षिण मैथिली चलि गेलै। आइ के दिन में अहाँ देखियौ, चंपारण हैज गॉट 21 असेंबली कॉन्स्टिट्यूएंसी, दोनों चंपारण ईस्ट एंड वेस्ट 12+9। और यह चीज यदि अहाँ देखबै, भागलपुर के 2टा कॉन्स्टिट्यूएंसी उत्तर में छै, गोपालपुर बीहपुर, बाकी भागलपुर बांका और मुंगेर के जे कमिश्नरी के ओल्ड पार्ट में खगड़िया और बेगूसराय तो हमरा संगे छै गंगा के उत्तर, और गंगा के दक्षिण जे छै से जे देख रहल छै कि शेखपुरा भऽ गेलै, छोट जिला छै, पॉलिटिकल जिला, जेनाकि शिवहर कनिएटा के जिला छै उत्तर में, सीतामढ़ी जिला और जमुई शेखपुरा लखीसराय, ई सब में हम करेलक। और कखनो काल बड्ड नीक होइ छै। और मैथिली के संगठन में हमरा इन्वाइट कयल गेल, दिल्ली में सेहो हम कहै छी, दिल्ली में इन्वाइट कयल गेल और हमरा बजै लए नहि कहल गेल, भागलपुर में हमरा इन्वाइट नहि कयल गेल, लेकिन हम ओहिमे काज निकालि लेलहुँ। एक दिन बनारस में हमरा इन्वाइट कयल गेल छलै जे अहाँ आउ एतऽ गेस्ट भऽ कऽ, हम बनारस के टिकट लेने छलहुँ, लेकिन देखलियै ई फेसबुक नहि शुरू भेल छलै, ग्रुप में एकटा केओ छौड़ा पोस्ट कऽ देलकै, हमर नामे नहि छलै, हम नहि गेलहुँ और हम शेखपुरा ओहि दिन चलि गेलहुँ। और एतेक पैघ काज भऽ गेल शेखपुरा गेलासँ, बनारस जाकऽ भऽ सकै छै एकटा पाग हमरा भेटतै, लेकिन शेखपुरा जिला एक दिनमे हम शेखपुरा के लखीसराय जमुई तीनों हम कवर केलहुँ। शेखपुरा में हमरा कहियो रास्ता में जाइत एकटा केओ कंपाउंडर भेटल छलै, ओकरा फोन केलियै, ओकरा याद पड़लै, 7-8 साल पहिले भेट भेल छलै, कहलक सर आप आ रहे हैं तो हम पटना नहीं आएंगे, और आयल आ ओ हमरा लऽ गेल एकटा बूढ़ आदमी लग। ओहि बूढ़ आदमी के मौसा छलखिन हेँ Shri Krishna Singh, the first chief minister या प्राइम मिनिस्टर ऑफ बिहार कहियो, 1937 में प्राइम मिनिस्टर कहै छलैया ई, जखन के गुलाम भारत में पहिला बेर कांग्रेस के सरकार भेल छलै। और श्री कृष्ण उनका मौसा छलखिन हेँ। ओ बूढ़ आदमी के जखन हम कहलियै तऽ हमरा कहैया जे राज बनेगा तो हम डॉक्टर साहब आपके साथ रहेंगे, हमारा नवादा से संबंध नहीं है, बेगूसराय से ज्यादा संबंध है। देखियो आब जखन नक्शा में हम मधुपुर तक ले लिए, हम गेलहुँ तऽ बभन गामा में, आब केओ कहै छलहुँ हम सबठाम घूमल छला, बहुत पैघ छै, लेकिन जे हम घुमलहुँ 240 बेर गेलहुँ एलहुँ हेँ। ओहिमे जखन मधुपुर गेलहुँ, जे हमरा सबसँ लग राँचीसँ छलए, ओतऽ हमरा एक गोटे कहैया बभनगामा गाममे तिवारी जी, जे हम जे बच्चा छलैया ने तऽ हम सब ओतऽ जय जय भैरवीके गान होइ छलै, आओर जे लैंड रिकॉर्ड सब छै ओ पुराना तिरहुतामे छै। एतेक दिन भऽ गेलै हम मातृभाषाके बात करै छी, हमरा एतेक तक नहि बुझल अछि जे हमर मातृभाषा कोन प्राकृतसँ बनलैया। जखन हमरा से चुन्नू जे एकटा लेख लिखबेलथि, जकरा लिख कऽ हम कहै छियै विदेह प्राकृतसँ निकललैया, मागधी प्राकृतसँ निकलै। अरे मगध दी एम्पायर, पहिला एम्पायर बिम्बिसार के, ओकर यदि भाषा मागधीसँ यदि हम निकलल रहितहुँ तऽ ई मागधी आइ तक भाषा नहि भेल रहितै। एखन तक ओ बोली छै, मैथिलीके एकटा ट्वीक छै एक तरहसँ देखल जाय तऽ। एकर की कारण छै? एकर कारण ई छै जे विदेह प्राकृतसँ निकललै पूरा भारत। हम जख हम पूरा नेशनल आदमी छी, हमरा उत्तर दक्षिणमे कोनो अन्तर नहि पड़ैया, आइदर इन तमिलनाडु और इन कश्मीर और इन सिंध और इन मणिपुर। यदि जेना डॉक्टर हेडगेवार छलथि, हम हुनकर मने वंशज छी मोटा मोटी, तऽ हम अहाँके कहै छी पूरा भारतके जे सभ्यता छै एहिमे दुइए टा छै, अयोध्या एंड वेस्ट और मिथिला एंड ईस्ट। ई पूरा जे छै से पूरा मिथिला छै, सबके भाषा मैथिली छै। बंगला, असामी आ उड़िया सब मैथिली छै, मैथिलीसँ अलग कोनो नहि छै। ई ओ मैथिली छै जाहि मैथिलीके चर्चा महाकवि कालिदास केने छथि कुमार सम्भव अष्टम सर्गमे। ओ की कहै छथिन जे शिवके जे विवाह भेलनि, शिवके जे आरती भेलनि, स्तुति भेलनि, से संस्कृतमे कयलनि। जे आदमी शिवके अनार्य देवता पढ़ै छी ओ कालिदासके पढ़ू जाकऽ, आओर पार्वतीके लोक भाषामे यानी मैथिलीमे कयल गेलै। ओ मैथिली जे मैथिलीके कि सिंगल रामायणमे अहाँ जाकऽ देखबै तऽ ओतऽ मातृभाषाके की प्रभाव होइ छै। हनुमान जी जखन मैथिलीमे कहै छथिन तखन सीता बुझै छथिन जे हमरा ओतऽ के अछि। ओ मैथिली, हनुमान जी के जन्म कतऽ भेलै? आइ के छोटा नागपुर, आइ के झारखंड में आंजन गाँव में भेलै, आ ओतऽ तक जाकऽ ओतौ हम गेल छी ओहिमे। तैं एक बेर गोविन्द झा सेहो लिखने छथि मैथिलीके एतेक छोट, आयो नगपुरियामे चारि बजै छियै, हमहूँ सब 4 बजै छियै। तऽ हमर भाषा एतेक पैघ छलै, आइ छोट होइत होइत कतेक छोट। एखन हम अहाँके कहब जे जगन्नाथपुरी मिथिलामे छलै, अहाँके खराब लागि जायत सुनि कऽ, ए डॉक्टर साहब चीन के जगह एक्सपेंशनिस्ट वाला। No, it is not so. राजा जनक के भाय के जे राज्य छलैया आ कुशध्वज के, तैं जनकपुरी मौसी बाड़ी जे छै, 9 दिन भगवान जतऽ रहै छथिन ओकरा की कहल जाइ छै? ओकरा जनकपुरी नाम कहल जाइ छै। आओर देवघरसँ लऽ कऽ ओतऽ तक जे जाइके रास्ता छै, बी एन झा के पर काज छनि, ज्योग्राफी के हेड हमरा एक बेर कहने छल राँची यूनिवर्सिटी के, ओकर अगल बगल मैथिल सब बसल छै। बुद्धिनाथ जी जतऽ छथि, चास ओहीमे रास्तामे अबै छै, बारागोड़ा ओही रास्तामे अबै छै। तऽ लेकिन आइ हमर भाषा एतेक छोट भऽ गेल। उत्तरमे एकर व्याप हमर मातृभाषाके तिब्बत तक छलै। आब से सुनि कऽ अहाँके आश्चर्य लागत, लेकिन तिब्बतीमे केवल 54टा लेटर छै, आओर तिब्बतीमे चाइनीजके जकाँ चित्रलिपि नहि छै, जेकि 10,000 7,000 करीब ओहिमे छै। तिब्बती लिखल केना जाइ छै? तिब्बती लिखल जाइ छै हमर सबके मैथिलीके जकाँ, मैथिली या एकर डेरिवेटिव। डॉक्टर सुनीति कुमार चटर्जी जखन अपन थीसिस लिखलथि है डिलीट के, ओ डिलीट the origin and development of Bangla language, जकर फॉरवर्ड जकर लिखने छथिन जॉर्ज अब्राहम ग्रियर्सन, ओहिमे ओ लिखने छथिन, एहि बात हम अहाँके कोट कऽ रहल छी दरभंगा गजेटियर 1955सँ, ओहिमे ओ कहै छथिन, so far we were discussing about the development of Bangla literature was in fact development of Maithili literature। तऽ मैथिली के अक्षरसँ निकललै, ओहि मिथिलाक्षरके हमसब बिसरि गेलहुँ आओर मातृभाषाके बात हम करै छी। 9th century के शिलालेख, सोदरा शिलालेख नरकटियागंजमे भेटलैए। अहाँके कहैमे बहुत लागत, अरे पश्चिमी मैथिली छै कि नहि छै, लेकिन नरकटिया चम्पारणमे छै, आओर चम्पारणके अहाँ कहबै जे ओतऽ तऽ भोजपुरी लोक बजै छै, बजै छै, लेकिन मिथिलाके इतिहास अहाँ डॉक्टर उपेंद्र ठाकुरके पढ़ि लिअ, ओ कहै छथिन ओतऽ तिरहुत शैलीके मन्दिर छै। नागर शैली जे उत्तरमे होइ छै ओकर तिरहुत शैली। तऽ हमर मातृभाषाके जे सबसँ पैघ प्रमाण अछि, सबसँ पुरान प्रमाण अछि, सब सब एंटीडेटर 9th century के छै। एकर पहिलेके हमरा से नहि भेटैया, चूँकि फ्लडके इलाका छै। एकर बादके राजेंद्र लाल मित्रा के भेटलनि, जे ओ रॉयल बंगाल एशियाटिक सोसाइटीमे देलखिन, जकरा मंदार हिल इंस्क्रिप्शन कहल जाइ छै। दरभंगा मधुबनीके लोक बात उठबै छथि, हमहूँ मधुबनिएके छी, अलग चीज छै, लेकिन खाली दरभंगा मधुबनी सुपौल सहरसा लिखेतै ताहिसँ नहि छै। आइ जनगणनामे जहाँ हम कहै छलहुँ जे हमर पेपर जे अछि दुनू बेर, ओहिमे चारो जे हमर बोली मैथिलीके 7टा बोली जे छै से बज्जिका जकरा कहै छै, पश्चिमी मैथिली, पूर्णियाके के मैथिली आओर देवघरके मैथिली, खोरटा मैथिली, एहि सबके मिक्सचर कऽ कऽ भाषाके के पर्चा ओहिमे छै। तऽ हमरा सबके चाही कि जेना ब्रज, जेनाकि अवधी, जेना भोजपुरी, ई सब मिलके हिन्दी बनै छै, तहिना ई सब मिलके बनै छै। आओर हमर साहित्य एकेडमीमे एखन जे रिप्रेजेंटेटिव सब छथि, हुनको सबके हम आग्रह करबनि कि ओ दक्षिणी मैथिल कऽ कऽ लेखक सब छथि। बुद्धिनाथ जी तऽ बड़का महाभारतके पूरा कऽ देलखिन, लेकिन किछु जे छै हमरा सबके पश्चिमी मैथिलीमे, किछु दक्षिणी मैथिलीमे लिखबै। आओर जनगणना लेल एखनसँ जे अवेलेबल टाइम अछि, हम 2-3 मिनटमे खतम करै छी, चूँकि हम ही बाजैत रहि जायब तऽ ई बात बहुत गलत छै। बजै लए तऽ हम बहुत बाजि सकै छी, आब बोर भऽ जायत एतऽ, लेकिन हम 3-4 मिनटमे बाइंड अप कऽ रहल छी अपन बात। नहि सर, जे हमर नहि नहि, बहुत लोग वक्ता छथि आओर हम डिसिप्लिन आदमी छी, हमरा कोनो हड़बड़ी नहि अछि, लेकिन हम 2-4 मिनट आओर अहाँ सबके समय लेब। देखियौ, जनगणनामे जे छै, जे अहाँके मेन टॉपिक अछि, ई जनगणना डिलेड भऽ गेलै कोरोनाके चलते। आओर हम 3 सालसँ लगातार हर संगठनके कहि रहल छियै आओर हर व्यक्तिके, अहूमे बहुत आदमी जिनकर फोन नंबर हमरा लग हैत, महीना 2 महीनामे एकटा अहाँके मैसेज भेट जाइत हैत कि एहि मैसेजके आन सबके अंतमे जनगणनामे मैथिली, एकरा अहाँ फॉरवर्ड कऽ दियौ। आइके जमानामे ई चीज छै। दोसर बात, जतेक संगठन सब छी सबके हम कहब जे 4टा जिलाके अहाँ छोड़ि दियौ, दरभंगा, मधुबनी, सुपौल, सहरसा, लेकिन एकर अलावे जिलाके अहाँ एडॉप्ट करू। हर संगठन या जे व्यक्ति ओहि जिलाके छी ओकरा अहाँ इम्पावर करियौ जाकऽ। हम तऽ 20,000 पर्चा छपल ओहिमे बँटलहुँ असगरे। अहाँ एकटा संगठन यदि चाहे तऽ 2 लाख पर्चा जाकऽ पूर्णियामे, 2 लाख पर्चा जाकऽ बांकामे, भागलपुरमे, ओकरा कन्विंस ओतऽके लग जे आदमी ओहि जिलाके जे टारगेट करय। आ एहि बेर यदि नहि कऽ सकै छी, अगला बेर करू, फेर जनगणना हेतै, कोनो समस्या नहि छै ओहिमे। चूँकि हमरा मैथिलीके माइनॉरिटीसँ मेजोरिटी लैंग्वेजमे लऽ जेबाक अछि, जे हमरा 3 करोड़, हम जखन कहै छियै कि मिथिला राज्य भेटतै, ओकर भाषा हिन्दी हेतै, तऽ हमरा ऊपर मैथिलीके भक्त सब छूटै छथि। लेकिन हम अहाँके बेर बेर कहै छी, जतेक अहाँ मिथिला राज्यके बात करब ओतेक मैथिली चतरतै, आ जतेक अहाँ मैथिलीके बात करब ओतेक अहाँके एरिया तिब्बतसँ लए कऽ जेना भारत एखन सिकुड़ि गेलैए, आ मैथिली सिकुड़तै। एहि लए कि जखन हम क्षेत्र मिथिलाके बात करबै तऽ मिथिला तऽ हिमालयके पूरा, माने नेपाल के बात सेहो छै, नेपाल में सेहो हम 10% छी करीब अराउंड। आइ ओतऽ के नाम मधेश भऽ गेल, तऽ पहिले मटकुरी तखन ने दही ओहिमे पौरत। मैथिली हम बचेने छी, लेकिन ई मिथिला जे बनतै ओहि मिथिला के आइ के दिन के हिन्दियो भाषा रहो, डेमोक्रेटिकली हिन्दी लोग बेसी लिखने छै। हमरा लोक के बुझेबाक अछि मिथिला के सब आदमी, और ई बात एकदम गलत छै लोक के जे बुझाइ छै कि ब्राह्मण भाषा लिखबैया। मिथिला ब्राह्मण के आइ के दिन में मिथिला के छोट से छोट यदि इलाका छै ओकर जनसंख्या 1.31 करोड़ नहि छै, हम अहाँके दावाके संगे कहै छी। ये लेस देन 50% मतलब छै। कोनो अहाँ 4 ठाम देख लेबै, बहुत बेसी मधुबनीमे आओर झंझारपुरमे लोक छथि पार्लियामेंट्री कॉन्स्टिट्यूएंसीमे। हम कोनो जातिवादी नहि छी, लेकिन हेमंत जे अछि छला तो इंजीनियर, तेलुगु छै, वएह हिन्दुस्तानमे कहियो निकालने छलै, ओ हनुमंत ओकर एक्चुअल नाम छै। तऽ एनीवे हम ओकरा जनै छियै कोनो आओर कारणसँ, छात्र संघर्ष वाहिनीके चलते, तऽ ओ निकालने छलै जाति आंकड़ा। ई 19 अहाँके शुरूके गप कहि रहल छी। ओहि समयमे सबसँ बेसी झंझारपुरमे ब्राह्मण छलैया, लेकिन ओकरोसँ बेसी मुस्लिम छलैया, तकर बाद मधुबनी, तकर बाद दरभंगा। ओहि समय तो 2 लाख करीब छलैया 7 लाख वोटरमे। ई अहाँके 40 साल पहिलेके आंकड़ा कहै छी। आब नव जाति आंकड़ा यदि नीतीश कुमार आओर ई सब यदि लऽ अयला तेजस्वी यादव, तहन फेर आओर आंकड़ा हमरा सबके भेट जायत जाति आंकड़ा। ओना राजनीतिक दल वाला सबके हर जातिके पता छै कि आदमी कतेक छै, लेकिन यदि कोनो आंकड़ा देखबै तऽ यदि 1.31 करोड़ 131 मिलियन के यदि हम मानि लिअ तऽ एकर आधा मैथिल ब्राह्मण नहि छै। 5 करोड़मे 10% भेलै तऽ कतेक भेलै? 5 करोड़ यदि आबादी मानि लिअ हमर 7 करोड़ मे 50 लाख भेलै। 1.31 करोड़ मैथिली अहाँके लिखा देलक है, तखन अहाँ कहै छियै मैथिली ब्राह्मण के भाषा छै। हँ, ब्राह्मण कार्यकर्ता बेसी छै, ब्राह्मण सबमे छै, से खाली मैथिलीएमे छै ब्राह्मण, बंगालमे नहि छै। रविन्द्रनाथ ठाकुर की छलखिन हेँ? ओ नहि ब्राह्मण छलखिन हेँ? हुनको पिराली ब्राह्मण लोक कहै छै। आओर हमर वंदे मातरम लिखैवला चट्टोपाध्याय नहि छलथि? जे चटर्जी के नाम एखन लै छियै ओ नहि छलथि? ओ बात छोड़ू, ब्राह्मण पढ़ल लिखल छलैए तैं छै ओ, ताहि लए ब्राह्मणके धन्यवाद छै। लेकिन हर ब्राह्मणके ई चाहिए जे एकटा नन ब्राह्मणके मैथिली मूवमेंटमे जोड़ि दिए, तखन जनगणनाके जे हमर आंकड़ा छै, हमरा मैथिली साहित्यकारसँ, मैथिली संगठनसँ, एज मिथिला एक्टिविस्ट भी नहि छी हम ओहन, लेकिन लिखै लए अंग्रेजी आ एहिसँ मिला कऽ शायद हमरा से बेसी पेज केओ मिथिला पर नहि लिखने हैत, अंग्रेजी हिन्दी सब यदि जोड़ि देबै। लेकिन हमरा अहाँ सबसँ एकेटा चीज चाहै छी जे अहाँ जनगणनामे मैथिली लिखवा दियौ। यू के 30 मिलियन 3 करोड़ के अहाँ केवल हम छठम या सिक्स या सेवेंथ लैंग्वेज उज्जवल जी। ब्रह्मानिकम अल्फाबेटिकम ब्रह्मानिकम के नाम से हमर तिरुता लक्षण मने आब तो हमर पेपर में 2 पेज निकले या मिथिला पुनर्जागरण प्रकाश में, सब आदमी के पढ़क चाही, खरीदक चाही, मदद करक चाही, चाहे जे केओ सब केओ मिल कऽ। हम ओकर प्रचारक छी, मिथिलाक्षर के प्रचार कऽ रहल छथि, हमरा कोनो बिजनेस चीज के नहि अछि ओहिसँ मतलब। लेकिन यदि पंडित अजय शास्त्री और ओ सब मिल कऽ अखबार एकटा निकालि के जाहिमे 2 पेज अपन मदर टंग में निकालै छथि, मदर स्क्रिप्ट में निकालै छथि, हमरा कल पहिले हम अफगानिस्तान में कहियो तऽ देख कऽ पढ़ि कऽ कहलक, हम बादमे गुरुमुखी के सिखलहुँ। तऽ तैं सब भाषा के और सारा भाषा के लिपि के जोड़ै लेल भारतीय लिपि परिषद सेहो हम बनेने छियै एतऽ उन्नाव में, आ जाहिमे मैथिली के लोक सब छथि। अपन जनगणना में यदि अहाँ 3 करोड़ दऽ देब तऽ हमरा ओहिसँ राज्य पबै में सेहो सुविधा हैत। ई करै लए करक की चाही? हर संगठन के एक एकटा जिला एडॉप्ट करक चाही, नंबर 1 एक जिला। दोसर काज अहाँ होता रहेगा ना, ठीक है, चलो चलो हाँ। और दोसर बात ई कऽ सकै छी हमसब, दोसर जे एक गोटे के अपन जिला के बाहर भऽ सकै तऽ जाति के बाहर ओकरा हम मित्र बनाउ। हम श्यामली कॉलोनी में रहै छलहुँ हेँ, साँझमे असगरुआ आदमी छी, ककरो ओतऽ हॉस्पिटल के बाद अहिना खाइ लेल जाइ छलियै, कोशिश कऽ कऽ मधुबनी जिला के बाहर बला के ओतऽ हम जाइ छलहुँ, ओहिमे दोसर जिला के ओतऽ, मुंगेर बला के ओतऽ, भागलपुर बला के ओतऽ। तऽ ई यदि हम करबै तऽ तखन हमर मैथिली जे छै जनगणना के आंकड़ा नहि यदि आबि सकतै 2021 में, तऽ 2031 में सेहो यदि अहाँ 31 यदि मिलियन यदि अहाँ देखा दिअ, ओ टारगेट लऽ के यदि चलू तऽ अहाँके जय जय अछि। आ से यदि नहि हैत तऽ it is very disastrous. हमरा इजराइल वाला स्थिति नहि आबे, जेकि हमर भाषा पर और ई सब भाषा के बचबैत बचबैत हमर लिपि खत्म भऽ गेल, हमर संस्कार खत्म भऽ जाय, जगह खत्म भऽ जाय। ऑन स्लॉट आइ झारखंड में भऽ रहल है, काल्हि लालू यादव ओ तऽ हटा देने छलथि, काल्हि भऽ कऽ फेर नीतीश कुमार हमर विरोध करता। यदि आंकड़ा हमरा पक्ष में, तऽ एखनो झारखंड में वएह छै जे 1% नहि छै ओहि आंकड़ा में, तैं ओ अंगिका भऽ गेलै। यदि आंकड़ा यदि अहाँके 7th के नहि, अहाँ 10 इंडिया के 10 मेजर लैंग्वेज में यदि आबि जायब तऽ हमर स्टेटहुड के के रोकि सकैया? हमर कोनो चीज के आइ टेट के अहाँ बात करै छी, के रोकि सकैया? आंकड़ा डेमोक्रेसी में सीट देखल जाइ छै, और जनगणना एकटा एहन न्यूट्रल आंकड़ा छै और सबसँ पैघ आंकड़ा छै, क्रॉस सेक्शनल सर्वे जकरा कहै छियै, एक पॉइंट सर्वे जकरा हमसब साइंस में कहै छियै, सबसँ पैघ सर्वे इएह छै। जेना सबसँ बेसी उपयोग टिकट में एक संगे आ ओ पुरान 10 से होइ छै, तहिना कोनो चीज के नियामक जनगणना छै। तऽ एहिमे अहाँ सब ई केलहुँ, ताहि लए मैथिली के अहाँके साहित्य महासभा के सेहो हम धन्यवाद दै छी। और एहिके थ्रू जिनका में जागरूकता भेल होइ, अखबार सबमे ई सब छपत, जतेक ठाम जायत। ई जे एहि बेर के जनगणना में काज करबाके अछि, अगलो में आब 8 साल रहि गेलै, 2 साल कोरोना खा लेलकै, तऽ 8 साल जाय लेल 8म साल में गेलासँ नहि हैत। साल में 12 महीना होइ छै, तऽ पहिला महीना 2 महीना बीत चुकल छै 2022 के, तऽ ओहू लेल आइए से काज करऽ पड़त। और अहाँ सब जे युवक छी, खास कऽ संजीव और ई सब के सब हमर भागिन, एकरा सबके जे हम देखै छी, अहाँ सब ई लिअ जेकि आब हम तऽ मानि लिअ 20 साल से ई काज कऽ रहल छी, 2 जनगणना से टोटल 30 साल हमरा भऽ गेल काज करैत। हम कतेक दिन काज कऽ सकब पता नहि, लेकिन जाबत काज कऽ सकब अहाँ सबसँ ककरोसँ कम इंडिविजुअली या ऑर्गेनाइजेशनली अंतर्राष्ट्रीय मैथिली परिषद नहि करत, लेकिन अहाँ सब गोटा जखन काज करबै, सबके मिला कऽ अंतर्राष्ट्रीय मैथिली परिषद छै। कहियो एकटा अलग संगठन बनबैके हमरा दिमागमे नहि छलए, संगठन के संगठन, नहि तऽ हम डॉक्टर आदमी जाइ गाम गाम घुमैके हमरा ओहि समयमे शौक नहि छलए, लेकिन हमरा घूमऽ पड़ल, घुमैत घुमैत हमरा इंटरेस्ट भऽ गेल और हमरा नीक लागल। बहुत गाम हम गेलहुँ हेँ, लेकिन अधिकांश गाँव एखनो नहि गेलहुँ हेँ। पैघ पैघ गाँवमे एक बेर टच केलियै, मोन होइए फेर जाय, भऽ सकै छै हम फेर पदयात्रा करी। काल्हिसँ हमरा दिमागमे आबि रहल है, उड़ि रहल है। काल्हि एक गोटे हमरा बात केने छलथि जे आब अखबार तखबार भऽ गेलै अबियौ, तऽ हमरा दिमागमे अछि जे 1 महीनामे जे छै से हम 10 दिन कोनो 1-2 जिलाके पदयात्रा करी। आब साइकिल यात्रा तऽ नहि कऽ सकब, चूँकि ज्वाइंटमे किछु प्रॉब्लम हमरो भऽ गेल है, लेकिन पदयात्रा तऽ कहिए सकै छी। जेना पहिला बेर केलहुँ 93 में 193 किलोमीटर, तऽ पहिला बेर जेना असगरे चललहुँ से नहि, हमरा संगे अहूँ सब किछु यूथ सब रहू, 1 गामसँ 2 गाम रहू, 2 दिन रहू, 4 दिन रहू, और मिथिला के एहि बेर फाइनल गोल तक पहुँचा दियौ। जे काज हम नहि कऽ सकलहुँ या कऽ रहल छी, ओहिमे अहाँ यूथ सब जखन लगबै तऽ हनुमान जी के देखियौ, हनुमान जी के अपन शक्ति नहि मालूम छलैया। अंगद सेहो जा सकै छलैया, बादमे गेलैया। ओहिमे जखन हुनका कहलखिन अहाँके जखन पूछ तखन अहाँके शक्ति अपन मालूम हैत। अहाँके शक्ति कतेक अछि। अहाँ यदि चाही तऽ दिल्लीमे कोनो पार्लियामेंटमे हम कहै छी, जकरा मैथिल नहि चाहतै ओ नहि जीततै। ई बात हम बहुत पहिले कहने छलियै। और सरिता बिहार के एकटा मीटिंग में, काली मीटिंग में हम कहने छलियै जे हमर आदमी दिल्लीए में नहि, आब अमेरिका में जीत रहल है, जीतत जीतत भविष्य में हम कह। लेकिन हमरा मालूम नहीं छलै कि पास्ट टेंस में कनाडा में ओनाटोरियो में 2 बेर से जीत रहल छलै हमरे गौवा वीर शहर के विदु झा। बाद में उनका से हमरा कंटेक्ट भेल। तैं अहाँ सब गोटा यूथ मिलकर काज करियौ और कोनो सब संगठन मिलकर काज करै छै। देखियौ, गोमुख से जे गंगा जी निकलै छथिन आ जखन गंगा सागर में जाकऽ मिलै छथिन, ओतऽ केओ कहि सकै छै जे कोसी के एहिमे कोन पानि छै, एहिमे जमुना के कोन पैघ छै। अलग अलग संगठन छै, उद्देश्य एक छै। की उद्देश्य छै? एकटा एहन मिथिला जे भारत के शक्तिमान करे, एकटा एहन मिथिला जे संपूर्ण आर्यावर्त के प्रदीप्तमान करे। हमर कोनो सेक्टेरियन डिमांड नहि अछि। हम गोलवलकर साहब के चेला छी, हम सेक्टेरियन बात किया करब? एहन मिथिला जकरा नेपाल से लऽ कऽ श्रीलंका तक, जकरा बर्मा से लऽ कऽ अफगानिस्तान तक, जकरा सांस्कृतिक प्रदीप देबाक हुए। बहुत आदमी बात उठा दै छै, काल्हिो परसू सुनै छलहुँ हेँ, हम सीताराम के बात कर, हम एतऽ सीताजी के, अरे श्री के माने की होइ छै? मूर्ख सबके बुझल नहि छै। गीता के 10th chapter के 34 श्लोक पढ़ि लिअ। हौवा बुद्धिनाथ जी एतऽ बैसल छथि। श्री श्री मतलब सीता होइ छै, तऽ अलग से सीताराम, श्री सीताराम, श्री 5 सरकार होइ छै, श्री 108 होइ छै, तऽ भगवान राम लेल तऽ श्री 1008 कम हेतनि। तऽ श्री राम, श्री मतलब सीता, हमर डिफिनेशन, हमर एक्सप्लेनेशन अछि। तैं ओकरा सीताराम के भूमि, मैथिली के भूमि, मिथिला के भूमि, एहि लेल हमरा जनगणना के आंकड़ा दिअ, हमहूँ लड़ि सकी ककरोसँ। मोदी रहे चाहे क्यों रहे, सब हमर संगी अछि। अधिकांश मंत्री हमरा से कम काज केने, इंक्लूडिंग मोदी आरएसएस के हमरा से कम काज केने छै। हम तऽ जन्म से 1963 से काज कर रहल, लेकिन आंकड़ा हमरा दिअ तहन हम गोल पहुंचा दै छी राज्य के। अहाँके आंकड़ा 3 करोड़ दिअ और मिथिला राज्य दोसर हाथ से लिअ। 3 करोड़ मिथिला राज्य, मिथिला राज्य मैथिली के काज। चलो ई कहि कऽ हम समाप्त करै छी, बहुत समय लेलहुँ। हमरा बहुत बजै के आदत अछि। लेक्चरर बजै छै तऽ लेक्चरर 40 मिनट से कम, 1 घंटा से कम नहि बजै छै, लेकिन बहुत हम दुखी छी जे बहुत बाजि देलहुँ। चलू धन्यवाद। नहि नहि सर, हम आशा करै छी अहाँके बात बहुत गोटे लाभान्वित भेल हेतै। सर, अहाँ से एकटा छोट सा और आग्रह, और आग्रह जे एखन जे मैथिली जे मैथिली चाहे ओ मिथिला मिथिला या मिथिला से बाहर अन्य राज्य में, अन्य शहर में, तऽ मैथिलत्व की छै और मैथिली के मैथिली भाषा के सर्वांगीण विकास, अपन संस्कृति के अक्षुण्ण राखे के लेल युवा के, चूंकि अहाँ युवा के हमेशा एगो आइकन रहल ये सर, और युवा के लऽ कऽ हमेशा जतऽ 4टा युवा ठाढ़ भऽ जाइ छै ओतऽ धनाकर ठाकुर पहुँच जाइ छथिन हुनकर संरक्षण या हुनकर उत्साह वर्धन करै के लेल। तऽ हम एकटा सर अहाँ से आग्रह करऽ चाहब जे भाषा के अस्मिता की छै, ओकर अक्षुण्णता, अपन संस्कृति के संरक्षण के लेल युवा के की करे के चाही जाहिसँ मैथिलत्व जे छै से अपन अपन जे गौरवपूर्ण जे मिथिला जे रहलैए ओ अक्षुण्ण बनल रहै सर। जी सर। नहीं सर, सुनू, हम सुनलिए कहियो मोदी के नाम पर जरूर कहलकै जे जो क्या करना चाहिए, जो मैं करता हूँ सो करना चाहिए। हम यदि ओकरे रिपीट करी तऽ युवा के वएह काज करऽ चाही जे काज हम केलहुँ। कोनो हमर प्रोफेशन अलग अछि, हम मैथिली भाषा के नहि छी, लेकिन हमरा मौका भेटल 18 साल के उम्र में तऽ मैथिली पर वायरस पर लेख लिख देलियै। एखन बीबीसी के मणिकांत ठाकुर ओ लेख बिहार शरीफ से ऊपर कऽ कऽ हमरा देलक है। मैथिली के सबसे पुरान साइंटिफिक लेख हो वायरस के ऊपर में। आइ हमर एम डी स्टूडेंट ओतेक बजतै, ओहि समय ककरो नोबेल प्राइज भेटल छलैए 73 ईस्वी में। अब बच्चा छलहुँ, हमर मातृभाषा मैथिली अछि बुझल छलै। अरे हम तऽ हिंदी पढ़ने छी, फारबिसगंज में हमर जन्म भेल अछि और मारवाड़ी सबके बीच में हम रहल छी, तऽ हमर मातृभाषा अछि। ई यदि अहाँके ज्ञान अछि, युवक अहाँ ई काज करू। हमरा राँची में केओ कहले, इंटर कॉलेज में केओ कहले जे गांधी जी तो गुजराती में डायरी लिखते थे, हम ओहि दिन से मैथिली में डायरी लिखनाइ शुरू कऽ देलहुँ। हम तो मैथिली के वर्कर नहीं छलहुँ हँ ओहि समय में, केओ हमरा बतेने नहीं छलै। तऽ अहाँके ई मोन में नहीं होइया जे मैथिली में 4 लाइन लिखी? बुद्धिनाथ जी महाभारत के अनुवाद कऽ देलथि, हमरा से नहीं किछु भेल, हम गीते के अनुवाद केलहुँ, बहुत छोट 700 श्लोक के। अहाँ 7टा श्लोक करू, हर दिन मैथिली में किछु लिखू, 4 लाइन लिखू। ई साधना छै। वाजपेयी जी गोटे के चिट्ठी देने छलखिन हेँ जे साधना छै कविता लिखनाइ, किछु नहि किछु लिख सकै छियै, आइ भरि दिनमे जे केलहुँ सएह लिखू। अहाँ 4 लाइन मैथिलीमे जरूर लिखू आओर ककरोसँ मैथिलीमे गप जरूर करू। अहाँ विदेशमे रहै छी, कतहु रहै छी, एकटा कोनो मैथिलसँ 2 लाइन अहाँ मैथिलीमे गप कऽ लिअ। अहाँ मिनिमम कऽ सकै छी, मैक्सिममके बात हम नहि कहि रहल छी। मिनिमम 4 लाइन अहाँ लिखू, मिनिमम एक आदमीसँ अहाँ बात करू, एक एहन आदमीसँ बात करू जेकि अहाँके मतलब सर्किलसँ बाहरके आदमी अछि, अननोन आदमीसँ बात करू। महीनामे 1 गोटे 2 गोटेके जोड़ियौ आ ओकरा मैथिली। आओर मैथिलियत, मैथिली अलग संस्कृति नहि छै। मैथिली संस्कृति माने सीता संस्कृति, सीता संस्कृति माने भारत के भारतीय संस्कृति, सनातन संस्कृति। हम तऽ कहलहुँ अहाँके कि जेना राम और सीता मिलकऽ कोनो व्यक्ति जे छै शिव और शिवा मिलकऽ होइ छै, तहिना राम और सीता मिलकऽ भारत के संस्कृति होइ छै। भारत के सबसँ पुरान राजधानी अयोध्या छै, अयोध्या के रानी के, अयोध्या के रानी सीता जी। तऽ दुनू मिलकऽ पूरब और पश्चिम मिलकऽ भारत के वांग्मय स्वरूप छै। तऽ एतेक पैघ स्वरूप के लऽ कऽ जखन अहाँ ठाढ़ हैब, और अहाँके एकटा और कहानी सुना दै छी, समय देलहुँ तऽ। ओहि समय 1991 ईस्वी में करियप्पा सबके जे गाँव छनि मडिकेरी, हम उम्हर रातिमे एकटा अपन मेडिकल मीटिंग लेल गेल छलहुँ हेँ अश्विनी हॉस्पिटल, मिथिला शब्द लिखल देखलियै, और ओहि देवनागरी में। हम राति के 9 बाजि रहल छलै। दोसर दिन हम एकटा और डॉक्टर पटना के शांति जी छथि आइ काल्हि जमशेदपुर में एनेस्थेसिया के प्रोफेसर, तऽ हुनका संगे हम गेलहुँ आ ओकरा रूम के नॉक केलियै। एकटा लेडी निकललै एकदम बढ़िआँ शुभ साड़ी ताड़ी पहिने, जेना कतहु जेबाक छलैए। हम मैथिली या हिन्दी किछु पुछलियै तऽ नहि, तऽ अंग्रेजीमे फेर कहलियै तऽ कहैए कि it is my house. हम कहलियै कि आब आर यू रेंटेड here? तऽ हमरा लागल जे कोनो मैथिलके मकान हेतै भाड़ा। No no, it is my my husband, कथी नाम कहलक उसका। तो फिर बैसल। हम कहलियै देखिए एक बात बोलिए, ये आपने why you have written name Mithila? कहैए कि you don't know Mithila, it is such a highly revered name in our scripture. हम बोले no no, that is not the matter, Mithila का तो मैं हूँ, लेकिन आपने मिथिला क्यों लिखा? तो और वो भी आपने हिंदी में देवनागरी में, it is a Sanskrit word, it should be written in that. हम जखन लोग के कहै छियै जे भारत में हर परिवार एक आदमी संस्कृत में के लिखा जनगणना में, हम एक तीर से 2 शिकार कऽ रहल छी। जे आइ भारत के राष्ट्रभाषा के पद खाली छै ओ हेतै। अहाँके हिंदी से लड़ाई छै ने मैथिली में, जे ओकरा हिंदी के उपभाषा कहि देलक सुभाष सरकार। ओ हमर जूनियर अछि, हमरा मीटिंग में 77 में बैसल अछि संग संग, हमर मीटिंगो करेने अछि। ओकरा जे लिख कऽ देलकै से पढ़ि देलकै। लेकिन अहाँके व्याप एतेक सोच हेबाक चाही। एकटा आई ए एस सहरसा के और नन ब्राह्मण, हम कहै छी लोक ब्राह्मण, ओ हमर मैसेज देख कऽ कहैया कि भैया तोहर अपन भाषा के की हेतै? हमरा तोहर नाम की छौ? अनंत नाम छै ओकर, अनंत कुमार सिंह आई ए। ओकर बेटा सेहो आई ए एस छै, आई ए बियाह के दिन काल्हि छलैया, पुष्पन भऽ गेलै, कोरोना में छै। तऽ हम कहलियै अनंत जे तोहर नाम में संस्कृत छौ ने? बुद्धिनाथ जी, संजीव, धनाकर सब तऽ संस्कृते के सब। एहि देश में भाषा एके छै, अहाँ जानि जाउ, देव भाषा संस्कृत सब ओकर बोली छै, सब बोली से मिलकर भाषा बनलै। और तकर बाद हमर ई अपन सोच अछि, कालिदास के ओहि श्लोक के अनुसार सब बोली से मिलकर भाषा बनलै है संस्कृत, जकरा कि ब्राह्मी तो भारतीय भाषा गिरग्वानी सरस्वती ई कहल गेलै। और एकर बाद जे अपभ्रंश ई सब जे बनलै, जे कोनो बोली, जे कोनो डायलेक्ट एहि भाषा के पकड़ि कऽ रखलकै ओ भाषा अछि लौकिक भाषा, चाहे कन्नड़ होय, चाहे मलयालम होय, चाहे बंगला होय, चाहे मैथिली उड़िया या बंगला होय, जे मगही भोजपुरी डायलेक्ट छै, आ लेकिन जे अंगिका जे लोक ओ जे नहि पकड़ि कऽ रखल गेल संस्कृत, तऽ आइयो ओ डायलेक्ट छै। दोसर बात युवक अहाँ से भी जानि लिअ, कहियो भोजपुरी या मगही के हम विरोधी नहि छी। हम किया भोजपुरी के विरोधी रहब? हम किया मगही के विरोधी रहब? हम पटन देवी नहि जायब? पटन देवी जतऽ भगवती के पट खसलनि, तऽ हम तऽ सबटा कि भोजपुरी हम कहबै तऽ हम कि बाबू कुंवर सिंह के बलिदान के कम कऽ सकै छियै? नहि, कहियो विरोध नहि। ओ अज्ञानी छथि, हुनका नहि बुझल छनि। हमर काज अछि अहाँ हुनका बुझबियनि जे सैकड़ों वर्ष के साहित्यिक श्रमसँ कोनो बोली भाषा बनै छै। मातृभाषा तऽ सबके छै। अहाँके एतेक प्रिय हमरा मैथिली अछि, ओतेक प्रिय हुनको भोजपुरी छनि। लेकिन केओ बुद्धिनाथ जी सन व्यक्ति जकाँ महाभारत के व्यास के जकाँ अनुवाद कऽ देलथि, ई कतेक पैघ साहित्यिक श्रम छै। एना अलग अलग विषय में, हँ, पंडित गोविंद झा के देखियौ कतेक काज केलथि हेँ, सुरेंद्र झा सुमन लग कहियो हम जाइ छलहुँ, आर एस एस वर्कर हमेशा किछु लिखैत रहै छलै। ओहि समय बुझै छलखिन हेँ एट शेड्यूलमे हेतै, ओहि समय बुझै छलखिन हेँ कि दिल्लीमे एना हमर बेटा पोता सब काज करत। केना कऽ काञ्चीनाथ झा किरण केना घुमि घुमि कऽ विद्यापति पर्व केलथि। अरे ई एकमात्र एहन भाषा छै जकरा लेल संघर्ष करै लेल अति विपन्न ब्राह्मणोसँ बेसी कोनो गरीब हैत यदि ब्राह्मण काज केलक तऽ, लेकिन ओ काज केलक संग संग नन ब्राह्मण। आचार्य रामलोचन शरण हुनकर कतेक कंट्रीब्यूशन छनि ओहि समयमे। हरिमोहन झा के जकरा पर मैथिली नाज करैया लिखबेलखिन वएह, हुनकर कथा सब पढ़ि लिअ, रामलोचन शरण मैथिली रामचरित मानस सब। ई बात नहि छै। बात की छै कि जे पढ़ल लिखल छै ओकर काज छै, जे नहि पढ़ल लिखल छै, हर युवक के ई चाहिए कि जे नहि पढ़ल लिखल छै या कम पढ़ल लिखल छै ओकरा लग अपन ज्ञान के, अपन अभिमान के बिना बतेने ओकरा लेवल में जाकर बतबियौ। डॉक्टर बी एन दास गुप्ता लग हम छलहुँ हेँ जहिया असिस्टेंट दरभंगामे, एलै महासेठ के बेटा आ कहै छै, नहि नहि आओर केओ एलै आ कहलकै सर अंकल ज्वाइंट पर इसको हमको पेन है। वो लिखत काल की लिखलखिन अंकल ज्वाइंट अंडर पर उस पर इस मल हमको लगा लेना। यानी एक लेखक के काज छै जे ओ पाठक ओकर छै जाहि ग्रेड के छै या जाहि ग्रेड के श्रोता छै ओकरा स्तर पर जाकऽ एहि बात के बुझेनाइ। तें ने गोस्वामी तुलसीदास, तें ने विद्यापति महाकवि। अदरवाइज विद्यापति में कोन गुण छै? हुनका से पैघ गुण हमरा लग बहुत, वएह संस्कृत में अपना से बढ़िया लिखने छथि, लेकिन जनता के लेवल पर गेलखिन, मातृभाषा में बुझेलखिन। ई महत्व छै, ई महत्व युवक के बुझक चाहिए। तें युवके काल्हि के छै। एकटा बात और कहै छी, एक बार हम जानकी नवमी पहिले पल रांची में मनबबै छलहुँ हेँ तऽ डॉक्टर उमाकांत उमाचरण झा एलथि, फिलोसफी के प्रोफेसर। ओ एकटा बड़का बात कहने छलखिन, कहने छलखिन मातृभाषा तबते तक ने जाबे तक माय बजती, माय बजबे नहि करती तऽ मातृभाषा केना हेतै? तऽ माय आ बेटी केना बजै छै? हमरा लग अयलथि ललित बाबूके सार एक दिन आबि कऽ बैसै छलथि अहिना, तऽ ओ कहलथि जे कि देखू हमर बेटा। हम कहलियै अहाँके पुतहु बड्ड बढ़िआँ मैथिली बजै छथि, फोन पर एकाध बेर कोनो तऽ हमरा कहै छथि, अरे ओ तऽ बोलिए देख कऽ ने हम हुनका अनलहुँ से बात के से हमर बेटा नियम कऽ लेलक बियाहके बाद एकटा रखलक ओ जे कौड़ी ओहिमे पाइ नहि जमा करै छै आदमी, की कहै छै ओकरा, गोल गोल जाहिमे गोलकी जाहिमे पाइ खसा दे कि जे केओ मैथिली नहि बाजत एहिमे एकटा सिक्का खसा 10 टकिया, आ बादमे ओकर की करै छल पता नहि, ओकरा मैथिलीमे दऽ दियौ। घरमे एहन स्वस्थ कॉम्पिटिशन हेबाक चाही कि अहाँ मैथिली नहि बजलहुँ, नहि अबै छै। आइ काल्हि बहुत युवक जे छै से दोसरमे बियाह कऽ लै छथि नन मैथिलसँ, कोनो बात नहि छै, अहाँ बियाह कऽ कऽ आनू, कोनो प्रॉब्लम नहि छै, लेकिन हुनका अहाँ मैथिली बजाउ, ताहि चलते अहाँ तेसर भाषा नहि, ओकरा मैथिली सिखा दियौ। हमरा काल्हि भागलपुरके एकटा लड़की भेटल एतऽ सामनेमे डेंटिस्ट छै, मने लड़की 40 सालके छै, ओकर बेटा बेटीसँ हम अहिना बात करै छलियै, ओ अंकल अंकल कहैया, तऽ हम कहै छियै कि ए बी सी डी सीखा लो, हम तुमको सिखा देते। ए फॉर अग्नि ओम अग्नये नमः, बी फॉर ब्रह्मा ओम ब्रह्मणे नमः, सी फॉर चंद्रमा ओम चंद्रमसी नमः, कऽ कऽ हम जेड तक चलि गेलहुँ, जेड फॉर जीवा ओम जीवाय नमः। कि एना कहाँ नहि पढ़ा सकै छियै मैथिली? कोनो जरूरी छै कि ए फॉर एप्पले पढ़ायल जाय, ए फॉर अनार पढ़ाय? अहाँ अपन मातृभाषामे नीक किताब किया नहि बच्चा लेल प्रोड्यूस करै छी? बहुत दिनसँ नीरज हमरा कहने छलथि आ याद पड़ल, हमही नहि लिख सकलहुँ ओ किताब कि अंग्रेजी to Hindi, Hindi to Maithili book हेबाक चाही, प्राइमर हेबाक चाही, हर भाषाके छै, तमिलके तेलुगु लग हमरा लग प्राइमरे छै। हमरा तऽ खुद 26 लैंग्वेज हमरा अबैया, आओर एतऽके भाषाके नाम जतऽसँ हम बाजि रहल छी पांचाली एतऽके नाम हम केने छियै, हमर नाम मैथिली भेल तऽ हम कहलियै एतौके बोली हमरा अबैया, एकर नाम पांचाली कऽ दे। तऽ युवकके ई चाहिए जे युवक ई प्रतिज्ञा लिअ नटसेल, हर दिन ओ मैथिली बाजत, जतऽ केओ मैथिल बजतै एक गोटासँ कमसँ कम फोन पर बात करत यदि इन्वायरमेंटमे, आ एकटा अपन जातिके बाहर, एकटा अपन जिलाके बाहर ओकरासँ आनत, आओर हर दिन 4 लाइन कमसँ कम डायरी लिखू। देखू मिथिलाक्षर हम सिखलहुँ हेँ, एकर प्रवीण भेलहुँ हेँ, हम हर दिन डायरी अपन लिखै छी मिथिलाक्षरमे, आ केओ आदमीके आइ काल्हि तक डायरी लिखल हम देखा देब सिखला पर। तऽ एनाके युवकके काज करऽके चाही, कंसिस्टेंसी कंसिस्टेंसी कंसिस्टेंसी, मैथिली मैथिली मैथिली। ई अहाँके जखन मैथिलीमे सपना देखब, अहाँ जखन झगड़ा करब दोसरसँ मैथिलीमे, मैथिलीके चलते गारि देबै, आपसमे लड़ाइ करब, तखन मैथिली, जेना ओ इजराइल वाला बात शुरू केने छल। चलू, बहुत बहुत देर फेर लऽ लेब। जी बहुत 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 धन्यवाद सर, बहुत सुंदर से बहुत सुंदर युवा के नाम संदेश देलियनि। आ स्वाभाविक छै सर जे हमरा सबके और मैसाम के मन से सेहो हम ई बात के जाहिर करऽ चाहब सर जे हमरा सबके कोनो भाषा के अपमान केनाइ उद्देश्य नहि अछि। हम अपन भाषा के जे छै से विकास केना करी ओ हमर सबके मूल में अछि, और ओकरे लऽ कऽ हमसब एतऽ उपस्थित छी जे जनगणना में मैथिली केना होइ। सबके भाषा अपन भाषा प्रिय छै, सबके मातृभाषा जे छै से मायके समान छै। आओर अगर माँके अपमान तऽ सभक लेल जे छै से बर्दाश्तसँ बाहर होइ छै, तऽ मैथिलके किया नहि, मैथिल केना अपन मातृभाषाके अपमान सहत। सर हमर सबके जे वक्ता छलथि हे तिनकर सबके वक्तव्य आबि गेल छनि। विशेष अतिथि हमर सबके छलथि हे छथि छथि साहित्य अकादमी के जे कन्वीनर छथि डॉक्टर अशोक कुमार अविचल जी, ओ कोनो यात्रा पर छलाह हे, ओ नहि जुड़ि पेला। 6 बजे के टाइम सर कहने छलखिन हेँ जे हम 6 बजे जुड़ि जायब। तऽ हम जे छै से एहि कार्यक्रम के अध्यक्षता कऽ रहल छथि श्रीमान बुद्धिनाथ झा। तऽ सरसँ आग्रह करबनि जे जेना ओ आबै छथि लाइव अगर ज्वाइन होइ छथि तऽ सरके आज्ञासँ जे छै से हुनकरो वक्तव्य लेल जेतनि। तऽ बुद्धिनाथ सरसँ हम आग्रह करबनि जे ओ अपन बात रखथिन। ताहिसँ पहिने हम जे जुड़ल छी लाइव तिनका हम सरके बारेमे संक्षिप्त जानकारी जे छै से अहाँ सबके साझा करय चाहब। बुद्धिनाथ श्रीमान बुद्धिनाथ झा के जन्म स्थान मधुबनी जिलाक नागदह गाम में भेल छनि। शैक्षणिक पृष्ठभूमि हिनक विज्ञान रहल छनि, लेकिन साहित्य से जे छै से हिनकर बहुत गहरा लगाव छनि। और एकरे परिणाम छै जे ओम महाभारत के जे छै से ई मैथिली का अनुवाद काव्य रूपी अनुवाद केने छथि, जे काफी चर्चित और प्रशंसित भेल छनि। सर भारतीय इस्पात प्राधिकरण सेल जकरा कहै छियै ताहिसँ 2006 ईस्वी में सेवानिवृत्त भेल छथि। कतेको साहित्यिक रचना हिनकर छनि, किछु रचना के हम चर्चा करऽ चाहब। हिनकर 20 टा से बेसी नाटक प्रकाशित छनि। चोटगर कथा संग्रह कऽ कऽ सेहो एकटा किताब प्रकाशित छनि। हजरत इमाम पर में लघु काव्यक रचना सेहो प्रकाशित छनि। संगहि वीर बिरसा लघु काव्यक रचना सेहो सर केने छथि। शब्द सौरभ और काव्य चर्चा पर में हिनकर किताब सेहो प्रकाशित छनि। अनेको सामाजिक संस्था से सर के जुड़ाव छनि। मुख्य रूप से सेवानिवृत्ति के बाद सर सामाजिक, सांस्कृतिक और साहित्यिक गतिविधि में विशेष सक्रिय छथि। सर श्री सरस्वती पुस्तकालय नागदह के पुस्तकाध्यक्ष छथि। श्री सरस्वती पुस्तकालय नागदह के मंत्री सेहो छथि। मिथिला सांस्कृतिक परिषद बोकारो के सचिव रहि चुकल छथि सर 1973 से 1977 के बीच में। और मैथिली कला मंच बोकारो स्टील सिटी में 1977 में जेकर स्थापना भेलै तकर संस्थापक अध्यक्ष सेहो सर रहल छथि। नागदह पंचायत मैथिली परिषद नागदह के 1978 में महामंत्री सर सेहो रहि चुकल छथि। और Bokaro people's cooperative housing society limited Vidyapati Nagar Chas के संस्थापक सचिव सेहो सर रहला अछि। आ कर्मचारी सहायता कोष जलापूर्ति नगर सेवा में सर 1983 से लऽ कऽ 2006 ईस्वी तक अध्यक्ष रहल छथि। और सर से जे जुड़ल छी शुरू से तऽ सर के देखने हेबनि तऽ बड़ा एकाग्रचित्त भऽ कऽ सर सभक वक्तव्य के सुनलखिन हेँ। और सब तक जे होइ छै जे अपन सबके जे छै से उत्साहवर्धन केलखिन हेँ अपन ताली के माध्यमसँ। और बड़े जे छै से गंभीर रूप से छै सब सबके वक्तव्य के सुनला है। तऽ सर हमके आग्रह करबनि श्रीमान बुद्धिनाथ झा जी के जे ओ अपन अध्यक्षीय भाषण सर। धन्यवाद श्री उज्जवल जी। जय मैथिली। ओम शांति शांति शांति। हम अपन आदत के अनुसार जब हम किछु कहै छी बाजै छी तऽ दू चारि टा पाँति अपना दिससँ हमरा कहऽके इच्छा रहैए से हम पहिने कहै छी। आजुक दिवस पुनीत अति पुनि पूजब यह नाम, मैथिली साहित्य महासभा संक्षिप्त नाम मैसाम, कार्यकारिणी अछि विशाल, छथि अध्यक्ष सुमीत, पुरस्कार साहित्यक बाँटथि प्रापक एकोपरि नीक, आचारहुसँ अति उत्तम, आ व्यवहारसँ सहमिलू छथि। कविता करबामे पारंगत आजुक प्रापक सोनी नीलू छथि। आजुक प्रापक सोनी नीलू छथि। एहि बेरक पुरस्कार हुनके भेटलनि हेँ। आइ दिवस पुण्यप्रद के भेल अजुके दिन स्थापन, जनगणना में मैथिली विषयक भेले विद्वत भाषण, प्रीतम संजू मंजर जी छथि। ई कहथि, ई जे कहथि से करबे, जखन धनाकर ठाकुर अयला तँ तखन आओर की कहबे। दिल्लीके मैथिल जतेक तमाम, सबके पहुँचे हमर प्रणाम, सबके पहुँचे हमर प्रणाम। मंचस्थ आजुक उपस्थित हस्ताक्षर लोकनि, मैथिल सदस्य, मैथिलीक विद्वान वक्ता लोकनि, जे जाहिमे डॉक्टर धनाकर ठाकुरसँ शुरू करी, डॉक्टर अशोक अविचल, श्री प्रीतम निषाद, श्रीमती सीमा चौधरी जी, मंजर सुलेमान जी, सच्चिदानंद संजू जी, एहि संस्थाक अध्यक्ष सुनीत ठाकुर जी, सोनी चौधरी जी जे भगवतीक वंदना सुनौलनि, और उज्जवल झा जी जिनकर उद्घोषणा रहल अछि। बंधुगण, आइ एहि पुनीत अवसर पर एक तऽ ई जे विषय राखल गेल, सबसँ बेसी प्रशंसा हम ताहि लेल एहि संस्थाके करै छी जे एतेक सुन्दर, एतेक जाज्वल्य विषयके जे छै से रखलनि, ओ सब चुनलनि, और जेहन जेहन महान भाव सब एहिमे आबि कऽ उपस्थित भेला और जे बात ओ लोकनि अपन अपन स्तरसँ रखलनि, ओहो सब अपना आपमे सब अनुकरणीय उदाहरणीय अछि। एहिमे बहुत रास बात अइ जे जेना सच्चू जी रखलनि हेँ, हमर डॉक्टर मंजर सुलेमान, प्रीतम निषाद और धनाकर ठाकुरके तऽ कोनो बाते नहि। हमरा हमर भाग्य जे अहाँ लोकनि अध्यक्ष बनौलहुँ। हम अपन अध्यक्षीमे एकेटा संशोधन करऽ चाहब जे बेसीसँ बेसी प्रशंसा तऽ लोकके सुनऽमे नीक लगै छै, मुदा ततबो प्रशंसा नहि हुए जे हमरा ई हुए जे ककरो आनक दऽ तऽ नहि कहै छथिन। संशोधन एकेटा जे ओम महाभारत अनुवाद नहि थिक, ओ मूल ग्रंथ छै, पृष्ठभूमि छै। व्यासक महाभारत के पृष्ठभूमि लेल गेल छै, पात्र वएह छै, घटना कथा वएह छै, लेकिन कथ्य जे छै ओकर भाषासँ लऽ कऽ ओकर जे रास्ता छै, ओकर जे बाट छै, से बिल्कुल ओहिसँ अलग छै। जहन वाल्मीकि के रामायण के अनुवाद नहि कहै छियै रामचरित मानस के, तुलसीक रामचरित मानस के, यद्यपि सबटा घटना पात्र बात विचार सबटा तुलसियो के वाल्मीकिए रामायण ओ सबसँ आदिकालक रामायण छै, तहिना बुद्धिनाथक ओ महाभारत के अनुवाद कहब मैथिली के छोट कऽ कऽ कहब हैत, ओ मूल थिकै। दोसर बात, एखन जे व्यक्ति सब एलहुँ हेँ, धनाकर ठाकुर जी के संगे हम पहिल जे अधिवेशन केने रहथि 2 दिनक राँचीमे, ताहिमे ओकर 6 सत्रमे 4 सत्रके संचालन हम केने रही। हम तहिएसँ हिनकासँ, हिनकर संस्थासँ जुटल छी। हमरा डॉक्टर मंजर सुलेमान के बहुत लगसँ जनै छियनि और हमरा ततेक श्रद्धा अइ जे हमरा होइए जे हम नीक मैथिल कि डॉक्टर मंजर सुलेमान नीक मैथिल, तकर फैसला करब हमरा लेल अतीव असंभव अइ। प्रीतम निषाद एकटा सत्य घटना कहै छी। हम बोकारोसँ कतहु बाहर जाय लए विदा भेल रही, सब अंगा टोपी सब पहिर कऽ आब चलब विदा हैब, ताबतमे एकटा लिफाफ हमरा केओ पहुँचा देलक डाकिया। ओ लिफाफमे उत्सुकता भेल, ओकरा एना कऽ फाड़ि कऽ देखलियै, ओहिमे दूटा पोथी मिथिलाक्षरके शिक्षा प्रीतम निषादक ओ कयल हमरा देखलियै। ओहि पोथीक आकार, ओहि पोथीक विचार, ओहि पोथीक आवेश, ईसब जहन देखलियै तऽ सरस्वतीक सामनेमे कहै छी सत्य बात, हमरा दुनू आँखिसँ नोर खसऽ लागल। ई घटना हम कहियो 2010 वगैरह के हम कहै छी, 9 होइत होइ 10 होइत होइ, हमरा आँखिसँ नोर खसऽ लागल। हम कहलियै जे आइ 65 वर्षसँ हम मैथिली मंचके लसेढ़मे छी, साहित्यिक सांस्कृतिक मंच तेना तेना, लेकिन एतेक दिन तक खाली ककहरे पढ़बऽमे हमरा सबके समय बीत गेल 65 वर्ष। परिणति हैया ई भेलै जे आइ प्रीतम निषाद एतेक सुन्दर पोथी बना कऽ आ लोकके लोकक लगमे पहुँचा रहल छथि। आब एहि मैथिलीके रोकऽवला केओ नहि छै, ई मैथिली जड़ि पकड़ि लेलकै। ओकरा बाद फेर एहन संजोग भेल 4टा समारोहमे प्रीतम जीसँ समावेश भेल। हिनकर भाषा हमरा सबदिन गौरवान्वित करैत रहल अछि। और इएह नहि, हिनका लोकनि सन सन कमसँ कम 1 दर्जन साहित्यकार छथि जे ककरोसँ हमरासँ कनिको झूस मैथिली ने जनै छथि ने लिखै छथि। बन्धुगण, हमरा चूँकि जन्म भेल 1946 ईस्वीमे, हमर 1.5 वर्षक रही, तऽ देश स्वतंत्र जे रहै, परतंत्र जे रहै से स्वतंत्र भेलै। हमर भाग्य अइ जे स्वतंत्रता के जे उम्र होइत गेलैए उमेर, सएह उमेर हमर अइ। हम एहि देशक स्वतंत्रता के सबटा घटना बेसीसँ बेसी बहुत लगसँ देखने छी, बहुत लगसँ अंगेजने छी, और बहुत लगक हमरा अपना अनुभव अइ, जे अनुभव हम अहाँ लोकनिसँ अपन आगत पीढ़ीके बीचमे बाँटऽ चाहै छी। ओ महाभारतमे सेहो हम सएह केने छी, हम अपन आगत पीढ़ीके लगमे अपन अनुभवके रखने छी बाजे से। ताहिमे किछु तीत मधु अनुभव सेहो अइ, किछु मीठ अनुभव सेहो अइ। तीत अनुभव कखनो जँ कहा जाय तऽ एकटा रेफरेंसक रूपमे लेब, लेकिन हम मीठ अनुभवके चर्च खास रूपसँ करऽ चाहब। चूँकि हम अध्यक्ष छी, अहाँ लोकनि बना देने छी, तऽ एखन हम गोरहाक जेठवला जेठ नहि छी, हम अध्यक्ष छी। तऽ हम जे 2, 4, 5 मिनट कनि बेसिए बाजब तऽ अहाँ लोकनि मोने मोन हमरा जँ गाड़ियो पढ़ब तऽ हमरा माफ कऽ देब जे ई कनि कालमे हम हिनका नहि बाजल होइ छनि। अस्तु, जाहिठामसँ हम देखने छियै मैथिलीके, अपन समाजके, समाजक व्यवस्थाके, अपन साहित्यके हरेक बिन्दु पर आइ हम अत्यंत सकारात्मक छी। हम देखने छियै ओ गरीबी जे 7 रुपैआ के किताब विद्यार्थी मैट्रिक में जहन टेस्ट पास कऽ जाय आ परीक्षा दिए तऽ बहुत के बाप, हम ओहि बाप के जनै छियै, हम ओहि विद्यार्थी के जनै छियै, खेत भरना धऽ कऽ 7 रुपैआ किताब, कारण ओहिसँ मोट आ ओहिसँ बेसी दामक किताब कहियो ककरो कीनऽ के कोनो अनुभव नहि रहै। आ एकटा दूटा टेस्ट पेपर, एकटा के दाम 7.5 रुपैआ रहै, 8 आना बेसी दाम रहै, तैं लोग बेसी कम दाम वाला 7 रुपैआ वाला लिए, जे धनिक पनिक रहै से सब 7.5 रुपैआ वाला लै छल। एहि स्थितिसँ हमसभ आबि कऽ तकर बाद मंच पर एलहुँ, बोकारो एलहुँ। बोकारो अबै देरी जे सब घटना सबसँ भेल, नाटक करऽ के, हम एखनो अपनाके मूल रूपसँ नाटकक विद्यार्थी बुझै छी, नाटकक अभिनेता बुझै छी। और ओहिठाम जहन एलहुँ देखलियै बड़का इंटरलिंगुअल ड्रामा कॉम्पिटिशन सब होइत रहै, तऽ हमरो मोन उसकुसाय जे नहि हमहूँ नाटक करब, हमहूँ मल्टीलिंगुअल ड्रामा कॉम्पिटिशनमे भाग लेब मैथिली नाटकके लऽ कऽ। लेकिन महिला पात्र तऽ हम तऽ 7-8 वर्ष नाटक केलहुँ, 10 वर्ष पुरखेसँ महिला पात्रक काज चला कऽ के महिला पात्र भेटल। तखन केना केना कऽ ककरो तैयार कऽ कऽ ठोकि ठठा कऽ कहुना कऽ अनलहुँ, बहुत नेहरा विनती कऽ कऽ ककरो बापके ओरिया कऽ प्रार्थना कऽ कऽ जेना तेना। तहन महिला सब जहन आयल तकर बादसँ ओहि कॉम्पिटिशनमे जाय लगलहुँ। और मैथिलीक संस्कार, मिथिला भाषा, मिथिलाके जे तत्व छै, जे प्रतिभा छै, हम अपनेके विश्वासपूर्वक कहै छी जे नाटक कोनो साल एहन नहि भेलै जाहिमे लेखकीय पुरस्कार तऽ बुझू हमरा नामसँ लिख देल गेल छल। ओ सब दिन हमरा सर्वश्रेष्ठ लेखकीय पुरस्कार मैथिली नाटकके लेल हमरा भेटैत रहल। और हमर संस्थाके, हमर टीमके 4टा 5टा 6टा पुरस्कार भेटबे टा करै। अन्तमे एहनो भेल छै जाहिठाम हमरा एकटा महिला पात्र नहि भेटय, ताहिठाम मैथिली टोटल महिला पात्रके लऽ कऽ पुरखो महिले बनलै से नाटक ओहि कॉम्पिटिशनमे केलकै, मल्टीलिंगुअल कॉम्पिटिशनमे। और प्रोडक्शनके सेकेंड प्राइज 25 वर्षसँ जे संस्था सब नाटक करैत रहै सब तर भऽ गेलै और मैथिलीके नाटक सेकेंड बेस्ट प्रोडक्शन प्राइज लऽ कऽ एलै। मैथिलीक संस्कार ओहिठाम छै। बोकारोमे हम जहन रही, हम ई गौरव गाथा अहाँके भाषाक पृष्ठभूमिमे कहऽ चाहै छी। बोकारोमे रही, विद्यापति पर्व हम सबसँ पहिने आयोजन केने रही 72-73 ईस्वीमे। एकटा लेबर कोर्टके जज रहथि झाजी, 16 आना नाम नहि कहब, ओ रहथि। हुनका गेलियनि आग्रह करऽ लए जे अपने एहिमे अबियौ, हमर मुख्य अतिथि भऽ कऽ कि जे कह जे किछु भऽ कऽ अपने अबियौ। ओ डरे थर थर काँपऽ लगला, एहन एहन बात नहि कहू, एहन बात नहि कहू। हम अपने ठमकि गेलहुँ, अरे बा की भऽ गेलनि हिनका, हम की कऽ देलियनि? कहलनि जे हम जज छी, सरकारी पदाधिकारी छी, आ हम मिथिला मैथिली वाला संस्थामे जेबै, हमर तऽ प्राते भेने नौकरी चल जायत। हम कहलहुँ बाबू गोर लगै छी अहाँके। इएह स्थितिसँ गुजरि कऽ हम आयल छी आइ ताहिठाम जाहिठाम हमरा भाषाके केंद्र सरकारके मंत्री यदि ओछ कऽ कऽ कहलक तऽ तकर दाँत तोड़ऽ लए हम तैयार छी। और हमरा विश्वास अइ जे मात्र दिल्लीके मैथिल जँ मिल जायत तऽ ओकरा जीवऽ नहि दऽ सकै छै, ओकरा दाँत तोड़ऽ हम नहि कहै छी। हम अपन कलापसँ, हम अपन क्रियासँ हम साबित कऽ सकै छी जे ओकरेसँ हम कान पकड़बा सकै छी जे हमरासँ गलती भऽ गेल जे हम मैथिलीके हिन्दी बोली कहलियै। आइ एहि स्थितिमे हम ओहिठाम अपनाके पाबि रहल छी। ताहि दुआरे हम तऽ दिल्लीमे देखने छियै, दिल्ली हम जाइ छलहुँ, एकोटा साहित्यकार की कवि की वक्ता सब पूरा टीम दरभंगा से उठि कऽ जाइ छल, ओहिमे हमहूँ जाइ छलहुँ। तखन जे छै से वएह सबटा काज करै छल। आ ओही दिल्लीमे साल 2 साल होइ छै कोनो समारोहमे, जखन हम दिल्लीके कलाकार सभक परफॉर्मेंस देखलियै, भाषा देखलियै, भाषण देखलियै, ओकर रुचि देखलियै, अभिरुचि देखलियै, हम कहलियै जे आब दिल्लीवलाके ककरो दोसर ठामसँ बजेबाक काज नहि छै, केहनो समारोह करय तऽ भाषण देनिहारसँ लऽ कऽ कविता, कथा लिखनिहार, साहित्य, संस्कृति सब रूपमे दिल्ली आइ सक्षम अछि। हम ई बात एहि दुआरे कहै छी जे आब हमर जखन ई स्थिति अइ, हम जखन एहि गौरवके प्राप्त केलहुँ से ओहिना नहि प्राप्त केलहुँ। एहि प्राप्त करऽमे निश्चित रूपसँ हमहूँ सहभागी छी जे एकर आरम्भ भेलै, जे हम कहलहुँ हेँ, जतऽसँ हम केने छी हमरा सब आ ताहिठामसँ जाहिठाम आइ एलहुँ हेँ, हम बहुत सकारात्मक छी, हमरा विश्वास अइ। हँ, तखन यात्री जी कहथिन जे मैथिलीके कहियो सरकारी साहाय्य नहि भेटल छै, तैयो मैथिली मृत्युंजय है, अपना ठाम पर ठाढ़ है। यात्री जी समय रहे, सुमन जी रहथि, हरिमोहन झा रहथि, बहुत लोक सब और सब, किरण जी, जिनकर नाम लिअ, मणिपद्म अमर जी, ब्रजकिशोर वर्मा, सब सब गोटा रहथि। और ओ साधना मैथिल, मैथिल साहित्यकार, मैथिल विद्वान, मैथिल कलाकार के ओ साधना सम्मिलित होइत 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 आइ हम एहि स्थितिमे छी जे आइ हम भारत सरकारके चैलेंज कऽ सकै छी। और हमरा विश्वास अइ जे धनाकर जी एखन कहलनि हेँ ने 3 करोड़, एक रति हमसब साकांक्ष भऽ जायब। और यदि हमरा सबके वचनमे ई सत्यता हैत, ई जँ बुझैत हैब जे नहि एखन तक बेईमानी कऽ कऽ हमर संख्याके कम केलक है, एक रति जँ हमसब साकांक्ष भऽ जाइ तऽ हमसब एहि बेर 3 करोड़ पूरा देबै। एकरा लेल जरूरी एकटा दूटा गप अइ, से दूटप्पी हम अहाँ करब। आइ फेर एहन अवसर जल्दी नहि भेटैत रहै छै। दूटप्पी ई करब जे हमरा सबके लेट अस एप्रिसिएट, जे केओ करै छथि, जे केओ ठाढ़ होइ छथि, हुनका हमसब एप्रिसिएट करियनि, धन्यवाद दियनि। एहि एप्रिसिएटमे हमसब पछुआइ कोन ठाम छी, तऽ ओ सब आपसमे पता नहि की दुर्योग छै मैथिलीके, गुटमे परिणत भऽ जाइ छथि, जातियोमे नहि, गुटमे। आब गुटमे भले मुँह पर हुनको हाँ हाँ बड़ बढ़िआँ, हुनको हाँ बड़ बढ़िआँ, लेकिन परोक्षमे सबहक सब टांग घीचऽवला छै भऽ जाइ छै। ई जे कुचैली अइ हमरा सबके, एहिमे हमरा परिष्कार करब सबसँ बेसी आवश्यक बुझाइए। हमरासँ प्रायः कोनो गुट नहि छथि जे जे अनभिज्ञ छथि। हम सबके चिन्है छियनि, सबके जनै छियनि। हम अपना जनैत एखनो प्रयासमे रहै छी, बहुतो दिन बहुत बेर प्रयासमे रहलहुँ अछि, लेकिन एकर खगता एखनो छै। ई यदि हमसब कऽ लेब तऽ हमर सबसँ पैघ रोड़ा अन्त भऽ जायत। दोसर, एखन धनाकर जी जतेक बात कहलनि से कहलनि बुझनाथके देख कऽ, अहाँके देख कऽ, अहाँके संस्थाके देख कऽ, अपन परिस्थितिके देख कऽ, हमरा लोकनिके देख कऽ। आइ हमरा सबके एहि बातके खगता अइ जे हम सबसँ पहिने एजुकेट करी मैथिलके। हमरा विश्वास अइ जे एखनहु हमरा समाजमे, जकरा हम मैथिल कहै छियै, जे मैथिल अछि, मिथिलाक भाषा थिक मैथिली, हम मैथिल संतान, तऽ कतहु बसै छी मिथिलावासी मैथिल सब समान, काल धर्म बस कतहु बसू, बस सोच रहै गंभीर, भाव एकेटा टीक गड़ल अछि ओही गोसाउनिक सिर। से जहन हम बुझै छियै मिथिलाक भाषा थिक मैथिली, हम मैथिल संतान, तऽ हमर मिथिला भाषामे मैथिल संतान एखनहु 5 से 10% एहन संतान अछि जकरा ई नहि बुझल छै जे ओकर भाषाक नाम की छै, ओकर मातृभाषाक नाम की छै से ओकरा नहि बुझल छै। केओ जे गणना वाला जेतै तऽ ओ बेईमानी जँ नहियो करतै घरेमे बैस कऽ हिन्दी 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 लिख देतै तऽ ओ बात छोड़ि दिअ। जो पुछबो करतै ओकरा ईमानदारीसँ तऽ एखनो हमरा समाजमे 5 सँ 10% लोक अछि जकरा जे पुछतै जे तोहर की भाषा छियौ, तऽ ओ मुँह बाबि देतै, कहतै से ककरा कहै छै। तैँ ओकरा एजुकेट करू, ओ जे बजैए से मैथिली छियै, ई करऽ पड़त। ओहि गणक सबके तैयार करब से नहि कहियौ, हम नहि कहै छियै जे ओकरा कहियौ अहाँ जे झूठ की फूस अहाँ जे करू से अहाँ मैथिली नाम लिख, मैथिली लिख दियौ, लेकिन ओ ईमानदारीसँ काज करय। हमरा मोन एहि विषयमे हम एकटा बात कहब बहुत छोट। डॉक्टर श्रीकृष्ण सिंह के बाद जहन विनोदानंद झा मुख्यमंत्री भेला बिहारके, तऽ सौराठ सभागाछीमे हुनकर अभिनंदन भेलनि, सम्मान भेलनि। ओहिमे राय बहादुर शिवशंकर झा रहथिन, महाराजा दरभंगा सेहो रहथिन बैसल। डॉक्टर विनोद पंडित विनोदानंद झा के अभिनंदन होइत रहनि। राय बहादुर शिवशंकर झा, हमसब तऽ धियापुता रही, गेल रही लगमे, सौराष्ट्र हमसब एके सीमामे छी तऽ गेल रही। लेकिन शिवशंकर झाके भाषण हमरा एखनो मोन अइ। कहलखिन जे यौ अहाँ मुख्यमंत्री भेलहुँ हमर बिहारके, हम ई किन्नहुँ नहि कहब जे अहाँ हमरा लए बेईमानी करू, अहाँ हमरा पक्ष लिअ से आग्रह किन्नहुँ नहि करब, मुदा एते बात जरूर कहब जे अहाँ न्यायके पक्ष लिअ। अहाँ यदि खाली न्यायके पक्ष लैत रहब तऽ हमर मिथिला, हमर मैथिली किन्नहुँ पाछू नहि रहत। बन्धुगण, हमरा सङ्गे दिक्कत रहल जे न्याय हमरा सङ्गे पक्ष नहि केलक, सरकार हमरा सङ्गे पक्ष नहि केलक, सरकार हमरा सङ्गे आँखि मिचौली केलक। ई साहस ओ कोना केलक तकर पहिल कारण हम स्वयं। कहलनि हेँ धनाकर जे दुश्मन हमर दुश्मन हम स्वयं छी। ठीके कहलनि, हमर दुश्मन हम स्वयं छी। हम मिथिला मिथिला चिचियाइ छी, एगोटा उठला मिथिलांचल कहऽ लगला। हमरा एहि बात पर घोर आपत्ति होइए। अहाँ लोकनि गीठा बान्हि लिअ जे भूलियो कऽ मिथिलांचल नहि बाजब, मिथिला कहियौ। अंचल जखने भेलै तऽ मिथिला छोट भऽ गेलै, मिथिलाके हीनताइ भऽ गेलै। अहाँ जानि कऽ बजैत होइ तऽ अहाँ सावधान भऽ जाउ, अनजानमे बजैत होइ तऽ अहाँ सम्हरि जाउ जे अहाँसँ गलती भऽ रहल अछि। मिथिलाके मिथिलांचल कहब अपन मिथिलाके छोट करब थिक। दोसर बात जे हमरा माथ पर विद्यापति छथि, माथ पर एतेक बड़का कवि, साहित्यकार, विद्वान, विद्वान के सिलसिला कोन प्रदेश के लगमे छै? रविन्द्रनाथ ठाकुर बंगाल के सबसँ बड़का कवि कुल गुरु, हुनका गुरुदेव कहै छनि लोक, उचिते कहै छनि। तिनको गुरु हमर विद्यापति। ओ परम्परा हमरा कपार पर, ओ हमरा माथ पर, ओ शीर्ष पुरुष हमरा माथ पर छथि, हम तैयो अपनाके झूस बूझऽ लगै छी। कतेक पैघ दुर्भाग्यक बात छै। आइ मातृभाषा दिवस छै। ई दिवस किएक छै? तऽ कतेको युवक, खास कऽ दूटा युवक जकर नाम अब्दुल बरकत आ रफीकुद्दीन अहमद, एहि 21 फरवरी 1952 मे ओ लियाकत अली खां के विरोध कऽ कऽ, ओ उर्दू के विरोध कऽ कऽ अपन बंगला भाषाके लऽ कऽ ठाढ़ भेलै। आ प्राते भेलै फेर शकीउर रहमान, ओ तारीख ओकर शकीउर रहमान, ओहो एहि तारीखमे। ई तीनू युवक, एकटा 25 वर्षक, एकटा 26 वर्षक, एकटा 32 वर्षक, शहीद भऽ गेलै अपन भाषाके लेल। तऽ ई तऽ हमारा जन्मसँ पहिलके या जन्मक पहिलका तऽ नहि छै, ताबतमे हमरा ओतेक ज्ञान बोध नहि रहए, लेकिन बांग्लादेश जे भेलैए तकर एक एक इंच जे बात भेल छै से हमरा आँखिक सोझामे भेल छै। आ हम ओहि समयमे कलकत्तामे रहैत रही, हमरा अपना बहुत लगसँ हमरा देखल अइ जे ओ अभियान, ओ आन्दोलन, ओ बात केना भेल रहै। हमरा बंगला रेडियो कहिके कलकत्तासँ जे प्रचार करथिन ओ करथिन कलकत्तासँ, रेडियोए रहै समयमे, तऽ टेलीविजन रहै नहि, 71 72 ईस्वी गप कहै छी। हमरा ओहि व्यक्तिसँ भेंट अइ, हुनकर हम पैर छुबि कऽ प्रणाम केने छियै। हम नाटक करैत रही ओहि सब समयमे, भैयाके संगे रहैत रही। कहक मतलब छै जे एतेक पैघ परम्पराके लोक, एतेक पैघ परम्पराके समाज ठीक हमरा पाँजरमे छथि। तऽ एतेक बड़का विद्यापति सन साहित्यकार, एतेक बड़का परम्पराक समाज हमरा पाँजरमे, तैयो हम कतऽसँ स्थापित रहि गेलहुँ जे हमरा एकर कहियो बोध, कहियो खगता नहि भेल। एक रत्ती ओहिठामसँ अंश लेलहुँ तऽ कलकत्ते मैथिलीके जागरणके लेल पहिल स्थान थिक। आइ केओ सत्य कहत कि फूसि कहत हमरा ताहिसँ नहि मतलब, लेकिन मैथिली जागल छै कलकत्तासँ। डॉक्टर अमरनाथ झा इलाहाबादसँ कलकत्ता, हमर पूज्य पिताजी ओहि समयमे उपाध्यक्ष छलाह मिथिला संघके, ओहिठाम आबि कऽ ओहिठाम ओ मैथिली काज करै छलखिन, सिलेबस बनबै छलखिन। आज स्थान छै मैथिली जागरण के कलकत्ता। ततऽसँ से तऽ एक रत्ती हमसब उम्हरसँ घिचलहुँ तऽ से भेल जे भेल। हमर पित्ती छलाह हमरा लोकनि डॉक्टर सुभद्र झा, हुनकर गुरु छलखिन हेँ डॉक्टर सुनीति कुमार चटर्जी, डॉक्टर सुकुमार सेन, मैथिलीके अनन्य भक्त सब ओ सब। आ भक्त एहि दुआरे नहि जे सुभद्र झा हुनकर चेला छलखिन हेँ, भक्त एहि दुआरे डॉक्टर सुकुमार सेनके हम अपना आँखिसँ देखने छियनि, सुनीत कुमार चटर्जी हमरा मोन नहि छथि। जे मैथिलीके जे क्वालिटी रहै, एहि साहित्यके, एहि भाषाके जे गुणवत्ता रहै, ताहि गुणवत्ताके ओ सब पुजारी। आओर आइयो एहि बातके धनाकरो जनै छथि। एखन हमर अशोक छथि, ओहो जनै छथि। हमरा सब दिनसँ बंगाल के विद्वान भाषा के स्तर पर, साहित्य के स्तर पर अपना दिससँ, ओ चाहे साहित्य एकेडमी में हमरा जगह भेटल हुए, एट शेड्यूल में हमरा जगह भेटल हुए, एकटा भाषा के रूप में, एकटा वरिष्ठ साहित्य के रूप में हमरा सब दिनसँ एक स्वरसँ बंगालक विद्वान के हमरा सहयोग भेटल अइ। आब प्रश्न छै जहन हम अपने नहि ठाढ़ छी। हम एकटा बात कहब जे ओ जे कहलहुँ जे 71 में हम कलकत्तामे रहैत रही, लाखों लाख कहि सकै छी करोड़ बंगाली सब एलै, इन्फ्लक्स केलकै अपना देशमे। कलकत्ता सबसँ लगमे रहै, जतेक लोकल स्टेशन छै एक एकटा स्टेशन पर 5,000, 10,000, 2,000, 4,000 लोक आबि कऽ दिवा रात्रि रहऽ लगलै ओहिठाम। आओर ओ सब जे अबै कॉलोनीमे किछु मांगऽ लए, किछु सहायता लए, किछु सहयोग लए, ओकर बंगला पश्चिम बंगाल के बंगाली सब, हमरा सबके कोन कथा, हमसब तऽ मैथिल रही। पश्चिम बंगाल के बंगाली सब ओहि पूर्वी बंगालक बंगाली के भाषा नहि बुझै, ओकरा ओरिया कऽ कहै जे ओरिया कऽ कनि बाज तहन बुझबो तो की कहै छें। एतेक अन्तर हम अपना आँखिसँ देखने छियै, हम अपना कानसँ सुनने छी। ततेक अन्तर तऽ हमरा चंपारण के भाषा कि मुंगेर के भाषा कि भागलपुर जमुई के भाषा कि कटिहार के भाषा, एतेक अन्तर तऽ हमरा भाषा तऽ हमरा बाजऽमे नहि अइ। हम तऽ ओहिठामक लोक जे बजै छै से 110% बुझै छियै। हम जे बजै छी से 120% बुझै छै। हमरा कोन कोन दिक्कत? तखन हमरा लगमे जे ई सवाल उठि जाइए, इहो सवाल प्रोबेबली हम हमर दुश्मन हमर हम स्वयंगे जे छी ताहि ठामसँ उठैए। एखनहु हमरा कष्ट होइए, अहीँके दिल्ली गेल रही एकटा समारोहमे, जखन तखन नाम नहि लेब, ई सब नीक बात नहि छै। ओ जे छै से कहै जे हमर गुरु छी आ गुरु महाराज छथि फल्लाँ चिल्लाँ, ओ एकटा दूटा बात जे बाजल जे हम देखलियै मंच पर से जहन उतरल तहन ओकरा कहलियै हो तो हमरा से इएह सिखलह, हम नहि, हम इएह नहि गुरु तोहर। हँ, एहिठाम पूर्णिया सहरसा उम्हर फेर दरभंगा मधुबनी फल्लाँ एहिमे बजौने छलऽ है। तऽ ई जे हमरा सबमे दिक्कत अइ, हमरा स्वयंके अपनाके पहिने सुधारक अइ, से सुधारू। आओर एकरा लेल संस्था सब जाहि रूपसँ आगू बढ़ि रहलैए, जाहि द्रुत गतिसँ बढ़ि रहलैए, हम तऽ बहुत आश्वस्त नहि, हम आब विश्वस्त छी। स्वदेश चललै दैनिक, जेना तेना जे भेलै से भेलै। मिथिला मिहिर दैनिक चललै, मिथिला मिहिरमे की भेलै ओ दोसर बात, फेर बहुत समय लागि जायत। ओ ओ ओ जे भेल से भेल। मैथिली समाज, मिथिला समाज कलकत्ता, ओ जएह सब मिल कऽ हम ओहूमे रही, जे सब ओकरा जाकऽ सहयोग करऽ लए गेलखिन थपड़ी पीटऽ लए, एकटा मारवाड़ी बेचारा तैयार रहए जे 3 वर्ष तक हम जे छै से एकरा चला सकै छी। ओहिमे एकटा तारा भाई हमर वएह सम्पादक भेला, जएह सब ठाढ़ केलकनि सएह सब टांग घीच लेलकनि। दरभंगा जाय समारोहमे ओहिठाम ओ नहि अबै, दरभंगाके जते भेंडर सब छै से सब बाइकाट कऽ देने रहै। आब के कहलकै की कहलकै, आब जहन कलकत्तासँ छपै छै दरभंगोमे नहि चलै छै, ओ ओ पत्र कते दिन चलतै? आइ हमरा विश्वास है जे जाहि कलेवरमे ई मैथिली पुनर्जागरण मधुबनीसँ चलल है, एकरामे सबसँ बड़का फैक्टर छै जे ई मधुबनीसँ चलल है। हम तऽ जतऽसँ शुरू केने छी बोकारोमे, तऽ हमरा हुए कि जे दुनियामे सबसँ दक्षिण बोकारोए छै। गामसँ तऽ ओते दूर कहियो आबि कऽ रहल नहि रही। कलकत्ता जाइ बड़ बढ़िआँ, ओहिठाम तऽ नागदहक बाद हमर कलकत्ते रहल, लेकिन बोकारो आबि कऽ रहऽ लगलहुँ तऽ हमरा हुए जे आब एहिसँ दक्षिण दुनिया नहि छै। जहन एहि अन्तर्राष्ट्रीय मैथिली सभके लाथे जतऽ ततऽ चेन्नई गेलहुँ, बेंगलोर गेलहुँ, फल्लाँ ठाम चिल्लाँ बहुत ठाम गेलहुँ, बहुत कमे जगह छूटल हैत, तऽ तखन बुझलियै जे नहि बोकारोए अन्त नहि छै, आरो दुनिया छै। ताहि दुआरे आइ हमरा जरूरी अइ जे हम अपनाके चिन्ही, आओर एहिमे जे हम कहै छी जे बुझनाथ कहलनि से आब हुनका गोरहाक जेठके अध्यक्ष बना देने छलियनि, हुनको एकटा ड्यूटी छलनि हेँ, किछु भूकि कऽ अपन चलि गेला, एहि कानसँ सुनलहुँ एहि कानसँ बहा देलहुँ। एकर कतहु तात्पर्य नहि हेतै, एकर कतहु अन्त नहि हेतै। आइ हम 2022 ईस्वीमे छी, जाहि 22 ईस्वीमे हमरा एहन एकटा अपॉर्चुनिटी भेटल है। इहो कहब जे हम इहो नहि अहाँके कहब जे अहाँ ओ बरकुद्दीन आ अहमद जकाँ अहाँ जाकऽ गर्दन कटाउ गऽ। अहाँके लगमे एखन एकटा ओ अवसर आयल है, ओ अपॉर्चुनिटी आयल है, जाहि लए ने अहाँके लाठी लेबाक अइ, ने ठेंगा लेबाक अइ, ने मारि करऽके अइ, ने दंगा करऽके अइ। अहाँ खाली अपना जगह पर अपना लए ठाढ़ भऽ जाउ। जनगणनामे हमर मातृभाषा मैथिली थी से लिखा दियौ। जेना मतदान करऽ जाइ छी, वोट दै छियै, तऽ ओहिठामसँ तऽ ककरो ककरोसँ मारि करऽके खगता नहि रहै छै। ई तऽ ताहूसँ सहज काज छै, किछु नहि, ककरो नहि किछु कहऽके छै। अहाँ जाउ, हमर मातृभाषा मैथिली छी से चूँकि भारतके जनगणना छै तैँ बहुतो गोटा ई बुझैत हैब जे नहि नहि मिथिलामे जे रहै छै, जे गाम घर पर रहै छै तकर ई काज छियै, तकर काज नहि छै। भारतके कोनो कोनमे केओ गोटा मैथिल छी, हम जकर मातृभाषा मैथिली अइ, ओ चाँकि लगा कऽ जखन ई शुरू हेतै अभियान, अहाँके शहरमे जखन गणक लोकनि पहुँचता, जहन जनगणना करता, तऽ अहाँ लोकनि अपन मातृभाषा हुनकर खोज कऽ कऽ हुनका पुछारि कऽ कऽ हुनका कहियौन जे अहाँ हमर मातृभाषा मैथिली लिखलहुँ कि नहि। ई भऽ गेल पहिल काज। दोसर काज जे अपन आजर पाँजरमे, अपन इलाका मोहल्लामे जतऽ केओ गामे पर जे केओ अपन आंग अइ, समांग अइ, जन अइ, बोनिहार अइ, अपन लोक अइ, वेद अइ, स्त्रीगण छै, पुरुष छै, सबके ओकरा कहियौ जे एना एना अतौ आ पुछतौ तऽ तोहर भाषा छियौ मैथिली, कहै नहि नहि हम दोसर किछु नहि बजै छी, हमर भाषा मैथिली अइ, हम मैथिली बजै छी। से जहन नहि लिखतै तखन देखल जेतै, फेर दोसर बात छै। मुदा एतेक काज जे हम कऽ सकै छी जाहिमे हमरा ककरो सहयोगक खगता नहि अइ, से काज तऽ हम पहिने करी। ताहि लऽ कऽ एखन हम आब बहुत रास समय लऽ लेलहुँ, एखन हम अपन वाणीके विराम दै छी आओर हम एहि संस्थाके शतशः शुभकामनाके प्रार्थी छी, ज्ञापित करै छी। जय मैथिली। बहुत बहुत धन्यवाद सर। सर अहाँके सकारात्मकता जे छै से हमरा सबके लेल ऊर्जा अछि। अहाँके सकारात्मक वक्तव्य जे छै से सुनि कऽ जरूर हमही सब नहि अपितु जतेक श्रोता लोकनि छथि से जरूर ऊर्जावान भेल हेतथि। अहाँके जे स्ट्रेटेजी अहाँ बतेलियै, जाहि तरीकासँ जे छै से मातृभाषामे मैथिली केना दर्ज करायल जाय, केना अपना आपके जे छै से ओतऽ जे जनगणनामे एथिन रिप्रेजेंटेटिव सरकार के तरफ से, तिनका कोना बतायल जाय या अपन आसपास के लोग जे छथि, परिवार के लोग जे छथि, समाज के लोग जे छथि, तिनका केना जागरूक करियनि। सम्यक विकास होइत समावेशी होयब आवश्यक छै, से अहाँके मानब अछि सर, ई अहाँके बातसँ स्पष्ट होइत अछि। आओर जनसामान्य के जागरूक करब जे छै सेहो आवश्यक। सर अहाँ से एकटा विशेष आग्रह जे हमर सबके विशेष आमंत्रित वक्ता जे छलथि छथि से किछु कारणसँ समयसँ जुड़ि नहि पेलथि, ओ यात्रामे छलथि हेँ। तऽ सर अगर अहाँ अनुमति दियै तऽ हम अपन विशेष आमंत्रित वक्ताके जे छै से आमंत्रित करें विशेष बद्रीनाथ सर। नहि नहि नहि, एहिमे अपना पैरमे लोक अपनेसँ कुरहड़ि मारैए। कहू तऽ अशोक अविचल एला है, उपलब्ध छथि, एतेक सुन्दर अवसर छै। ठीक छै, चाहे कोनो कारणसँ समीचीन कारणवश नहि नहि जुटि सकल छलाह है, आबै जुटला है, निश्चित रूपसँ हुनकासँ सुनल जाय आओर निश्चित रूपसँ हुनकर अभिभाषणसँ हमरा आरके लाभान्वित होइ। जय मैथिली। अवश्य हुए। जी जरूर। बहुत बहुत धन्यवाद सर। सर हमर सबके ई मैसामक मैथिली साहित्य महासभा 8म संगोष्ठी जकर विषय छल जनगणना में मैथिली, और एकर सब वक्तागण के अहाँ सब सुनि लेलहुँ हेँ और हमर अध्यक्षीय भाषण सेहो हमर अध्यक्ष महोदय श्रीमान बुद्धिनाथ जी देला है। किछु कारणसँ डॉक्टर अशोक कुमार झा अर्जुन सर समय से नहि जुड़ि पायल रहथि। सर के आज्ञासँ हमर जे मुख्य अध्यक्षता जे कऽ रहल छलथि तिनकर अनुमतिसँ सरके हम आमंत्रित करै छियनि। ओहिसँ पहिने सरके संक्षिप्त जानकारी परिचय जे छै से हम अहाँ सब संगे शेयर करऽ चाहब। डॉक्टर अशोक कुमार झा अविचल, जिनका अविचल के नाम से अपने साहित्य में जानै छियनि, ई L B S M college Jamshedpur में एसोसिएट प्रोफेसर छथि डिपार्टमेंट ऑफ मैथिली के और एच ओ डी सेहो छथि। सर चारि विषयसँ परास्नातक छथि, मैथिली, एजुकेशन, इंग्लिश आ हिन्दीसँ। सर के 3टा प्रकाशित कृति छनि, सम्पादित कृति सेहो काफी प्रकाशित छनि, साहित्य अकादमी से सेहो हिनकर सम्पादन में किताब सब प्रकाशित भेल छनि। हमर पढ़ल सर के किताब समकालीन मैथिली कथा जे सर के प्रकाशन छै, हिनकर सर के सम्पादन में प्रकाशित भेल है साहित्य अकादमी से। वर्तमान में सर साहित्य अकादमी के संयोजक छथि, मैथिली परामर्शदात्री समिति के सदस्य छथि, कन्वीनर छथि। सर से आग्रह करबनि जे सर अपन वक्तव्य राखथि। धन्यवाद उज्जवल जी। सबसँ पहिने तऽ क्षमा प्रार्थी छी जे समय पर नहि जुटि सकलहुँ, जुटल तऽ छलहुँ मुदा ताबे अहाँ सब लाइव भेल छलहुँ। अहाँ सर शुरुओ में जुड़ल छलहुँ सर, और बहुत जे छै से देखियौ जे अहाँ छलहुँ, कोनो विकल्प नहि छल। सर, अहाँ दिल्ली में जुड़ल छलहुँ और झारखंड में सेहो जुड़ल छी। जुड़ल छी, दिल्ली से जुड़ल छलहुँ, आब झारखंड पहुंच गेलहुँ अछि। झारखंड राजधानी रांची से जुड़ि रहल छी आ एहि जोड़े के काजो छै। आ बहुत महत्वपूर्ण काजमे छलहुँ, मैथिलीके लेल बड्ड महत्वपूर्ण काज छलै, ताहिमे छलहुँ, ओहि कारणे विलम्ब भेल। खैर, सबसँ पहिने आदरणीय बुद्धिनाथ जी के आभार जे ओ अनुमति देलनि, किया तऽ नीक लागल ई गप मैसामक अनुशासन, किया तऽ हम लगातार कुलानुशासक रहलहुँ कोल्हान विश्वविद्यालयके आ अखनो प्राचार्य छी L B S M college के। तऽ अनुशासन बड़ा महत्वपूर्ण होइ छै। ई गप कम ठाम देखल जाइ छै जे अध्यक्षक बाद और अध्यक्षक बाद खाली धन्यवाद ज्ञापन, और चीज के गुंजाइश नहीं। अध्यक्षक अनुमति लेलहुँ अहाँ सब, ई हमरा बेसी नीक लागल। आदरणीय बुद्धनाथ जी, मैथिली साहित्य महासभा पदाधिकारीगण, आइ जे वक्ता सब जुड़ल छलाह सबक नाम नहीं भूम, मुदा डॉक्टर धनाकर ठाकुर जी, सजदानंद सच्चू जी, मंजर सुलेमान जी, हिनका रीना चौधरी जी, हिनका सबक नाम देखने छलहुँ। जे सब जुड़ल है सब गोटे के नाम छूटि जाए तऽ माफ करब। अहू बात लए पहिने क्षमा मांगि लै छी, चूँकि सब वक्ता के गप नहीं सुनि सकलहुँ ताहि कारणे पुनरावृत्ति के संभावना किछु रहत। ओना बेसी समय नहीं लेब, बुझि रहल छी 2 घंटा से फाजिल भऽ गेल, सब गोटे जुड़ल छी, बहुत बात अंदाज करै छी, बहुत बात सुनि नहि हेबै, आबि गेल हेतै। तैं सबसँ पहिने हम आइ मातृभाषा दिवसक अवसर पर सब गोटे के बधाई दै छी, शुभकामना दै छी जे मातृभाषा दिवसक अवसर पर मातृभाषा उत्थानक निमित्त, मातृभाषा के सशक्त करबाक निमित्त जे सबसँ महत्वपूर्ण काज छै ताहि विषय पर आइ अपने लोकनि जुटलहुँ अछि, ई जुटान केलहुँ। आ ताहूमे वक्ता के जे देखलहुँ अछि जे सब ठामसँ सब जे अपना अपना स्थान पर सक्रिय छथि तिनका सबके अनलहुँ एहिमे, ई आर विशेष ई चयन जे अछि सेहो महत्वपूर्ण अछि। आब सोझे चल आबी, बुद्धनाथ जी ठीके कहलनि, किछु बात जे हम सुनलहुँ ओहिसँ हम सहमत छी जे मैथिलीके आंदोलनात्मक जे गतिविधि छै ओकर प्रेरणा स्रोत कलकत्ता रहलै अछि। आ देश भरिमे जे संस्थाके जाल देखै छियै ओहो लगभग 1950 के दशकमे बाबू साहेब चौधरी सभक प्रयास से छै से पूरा देश भरिमे संस्थाके जाल सब प्रारंभ भेलै, सब ठाम स्थापना भेलै। ओ जे पटना कलकत्ता यूनिवर्सिटी के पढ़ाई के व्यवस्था कहै छलाह से ठीक गप छै। हमसब बहुत किछु बंगाल से सिखलहुँ आ बंगाल के देबो बहुत किछु के लिए, जेना लिपि बंगला के मिथिले के देन छी आ वैष्णव साहित्य संपूर्ण मिथिले के देन छियै, चाहे चैतन्य महाप्रभु के माध्यम से होनि, चैतन्यो महाप्रभु मिथिले के छलाह, मैथिले छलाह, ई सब शायद अपने के बुझल है। ओ कात्यायन गोत्रक कुजिलवार मूल्य ओहो छलाह, ओही मूलक लक्ष्मीनाथ गोसाई संत सेहो छलाह। तऽ आ छलै एक राजनीतिक इकाई छलै, राजधानी छलै, बंगाल आ मिथिला के खान पान रहन सहन सब एक संगे चलैत रहलै। एकटा चीज हमसब ओतऽसँ नहि लेलहुँ, बहुत किछु लेलहुँ, बहुत किछु देलियै, बहुत किछु लेलहुँ। निश्चित रूपसँ जतऽ जतऽ मान्यता भेटल, चाहे अष्टम अनुसूचीमे होइ से ओहोमे सुदीप बंदोपाध्याय ठाढ़ छलाह, आ चाहे पटना यूनिवर्सिटीमे होइ ततौ, कलकत्तामे ततौ, सब ठाम बंगालक विद्वान ठाढ़ छलाह हमरा सबक संगमे। एकदम सही गप छै, ओहि पर आगाँ गप नहि करब। गप एतऽ करब जे हमसब बहुत किछु लेलहुँ, बहुत किछु देलियै, एकटा चीज नहि लेलहुँ, ओ छियै मातृभाषा प्रेम नहि लेलहुँ। जँ मातृभाषा से प्रेम सीखक हो तो बंगाल से सीखल जा सकैत अछि। आइ जे मातृभाषा दिवस छियै ओकरो वएह ढाका वाला जे कांड भेल छलै तकरे स्मृति में आइ जे अपना मातृभाषा लेल कोना बलिदान देल जाइ छै ई अजुका दिवस मोन पाड़ै छै। आ हमर बेर बेर कहब रहैत अछि जे माय से जे प्रेम नहीं करते ओ घरवाली से कथी ले प्रेम करते, माय से जे प्रेम करते वएह घरवाली से प्रेम कऽ सकैया, वएह बाल बच्चा से प्रेम कऽ सकैया, वएह किनको अनको से प्रेम कऽ सकैया। तऽ जे मातृभाषा से प्रेम नहीं करते ओ राष्ट्रभाषो से प्रेम नहीं कऽ सकैया, आनो भाषा, हँ, उपयोग करऽ के प्रयास जरूर करतै। ओहिसँ की हेतै तऽ धनार्जन भऽ सकै छै, पदक प्राप्ति भऽ सकै छै, मुदा प्रतिष्ठा नहि भऽ सकै छै, स्वाभिमान जागृत नहि भऽ सकै छै। ओहिके लेल मातृभाषा आवश्यक छै। बहुत रास गप छै। हमसब अपन विरोधी स्वयं छी, आ एखन तऽ सोशल मीडिया के युग मे हमसब एहि स्वर मे गप करै छियै। गाम घर मे देखैत हेबै जे लोक धिया पुता के कहै छलै उकसबै लेल, हे देखियौ हँ ओ नीक लोक छथिन, हुनका धूरा नहि दिहौं। खास कए कऽ जुड़ि शीतल सबमे देखबै, देख जिनका सबके गामक जुड़ि शीतल मोन हैत पहिलुका। आब तऽ लोक माटिसँ भेंट छोड़ि देलकै हँ, माटि लगायब खराब बुझै छै, गोबर छूब खराब बुझै छै, ताहि दुआरे देखै छियै माटिओ उपजा देनाइ बन्द कऽ देलकै हँ। माटिके लोक छोड़ि रहल छै, माटि लोकके छोड़ि रहल छै। मुदा वएह माटि छी, लोक धिया पुता कहै छलै देखियनि ई नीक लोक छथिन, हिनका पर धूरा नहि दिहौं, तऽ बच्चा धूरा जरूर दऽ दै छलै। तऽ शब्द कहि रहल छलै नहि दिहौं, मुदा ओकर भाव छलै दिहीन। तखन देखबै सोशल मीडिया पर बहुत रास जे कमेंट अबै छै, जकर थोड़ेक इशारा ओहि दिन के तो विश्वनाथ जी केलनि, इशारा बुद्धिनाथ जी केलनि, जे मंच पर छलहुँ आ किछु गोटे एहि तरहक गप बजै छलाह। ओ बजलाके बाद की नुकसान करै छथिन से हुनका अपनो नहि बुझल रहै छै। हम जे बजै छियै तकर प्रभाव, किया तऽ शब्द ब्रह्म छियै, तैं कहल गेलै के जे बजबा से पहिने कएक बेर सोची, आ लिखबा से पहिने तऽ आर बेसी सोची। ओ प्रक्रिया कतौ ने कतौ कमजोर भेलै अछि, जकर प्रभाव सब ठाम पड़ै छै। हम उचित वक्ता छी, हम सब किछु साफ साफ बजै छी, आ कियो मिथिलामे हमरा सबमे एकटा आओर बड़ सुन्दर गुण अछि, ओ गुण अछि जे हम सब गोटे अनका बार सम्बन्धमे गप करै छी, अपना सम्बन्धमे छोड़ि कऽ, मुदा उपयोग उचित गप करै छियै, शब्द बड़ा नीक लै छियै। जेना कहबै जे मिथिलामे सब गोटे सबक टांग घिचै छथिन, तऽ नीक गप बजै छियै, किया तऽ सबमे हमहूँ छियै। मुदा पुछबै अहाँ तऽ हमरा तऽ एहि सबसँ कोनो, तैं हम कात रहै छी, मगर शब्द ठीके यूज करै छियै सब, यानी प्रवृत्तिमे सब सम्मिलित छियै, सब मिल कऽ घिचै छियै, जँ घिचै छियै तऽ शब्द आ ओकर अर्थ एहि दुनू के जे सम्बन्ध छै ताहि पर हमसब विवेचन नहि करै छी। बहुत रास गप छै, एहन गप नहि छै जे अहाँ जे जे बजै जाइ छथिन से असत्य बजै छथिन, सेहो गप नहि छै। मुदा कखनो कालके होइ छै कि गोनू झाके खिस्सा अहाँ सबके मोन हैत जे मायके जँ कहियौ बापक बोह, तऽ जेहन सुनबामे लागल आ ओकर असर असरि जेहन होइ, गोनू झा खिस्सा मोन पारि लै जइयौ। तऽ तैं सत्यंग बद प्रियंग बद के जे अवधारणा छै, आ न बद अप्रिय सत्यम, ओकरा सुधार करबाक आवश्यकता छै। जँ किछु अपनामे कमी छै तऽ ओकरा सार्वजनिक करैके बदला ओकरा आपसमे सुधार की कऽ सकै छी, अपना भरि कतेक योगदान दऽ सकै छी, हम ओहिमे की कऽ सकै छियै, एहि पर ध्यान देबाक आवश्यकता छै। सेहो सत्यके सत्य बुझैत, हर आदमीके अपन सत्य छै से नहि, जे हम जे बुझै छियै ततबा सत्य छै से नहि, सत्य मैथिली हमसब केओ देख रहल छी, बुद्धनाथ जी कलकत्ता गप करै छलाह, झारखंडमे हमसब छी, अपने लोकनि दिल्लीमे छी। मिथिला क्षेत्रमे जे लोक रहै छथि ओतुका लोकक जिम्मेवारी हमरा सबसँ कम छनि, दू कारणे कम छै। एक तऽ ई जे सब सजग लोक छलियै ओ पलायन के लिए नौकरी करै लेल एकटा समय छलै जे सम्पूर्ण भारतमे कोनो एहन राज दरबार नहि छलै जतऽ मैथिली पंडित या मैथिल राजगुरु नहि छलाह। सम्पूर्ण भारतक गप कहै छी। विवेकानंद तक के विवेकानंद नरेंद्र के विवेकानंद बनेबामे मैथिलक हाथ छनि। केओ मैथिल अपन बदला हुनक नाम अनुशंसा केलखिन जे नहि हुनका अंग्रेजियो अबै छनि, संस्कृति और संस्कृत अबै छनि, हुनका पठबियौ। तखन महाराज पठेने छलखिन। यानी सब ठाम भेटतथि। अखनो भारतक कोन कोन मे जे प्रतिभावान मैथिल छियै हुनकर एहि दुआरे बेसी दायित्व बढ़ि जाइ छै कोनो प्रकारक जागरूकताके लेल, चाहे जनगणना होइ या अनटा, जे ओकर महत्व अहाँ बुझै छियै। कहै छै ज्ञान दुःखस्य कारणम। एकर महत्व हुनका नहि बुझाइ छनि जे हम कोन ढंगे अपना के आगू करी या हमर कोन कोन मुद्दा भऽ सकैत अछि। जहन दिल्ली में कहल जाइ छै जे बाहरक लोक आबि कऽ एतऽ खराब कऽ रहल अछि, एतुका संसाधन लऽ रहल अछि, तहन दुख जे होइत हैत ओ दुख मधुबनी दरभंगा में नहि होइ छै, पूर्णिया मधेपुरा में नहि होइ छै, भागलपुर में नहि होइ छै, मुजफ्फरपुर में नहि होइ छै। झारखंड में जहन कहल जाइ छै जे सब बाहरी छियै, दिक्कू छियै, तहन जे कष्ट एतुका लोक के होइ छै, जहन 32 खतियान खोजल जाइ छै, ओतऽ नहि होइ छै। असम से जहन खेहारल जाइ छै तहन जे कष्ट होइ छै ओ ओतुका लोक ओकर अनुभूति नहि कऽ सकै छै। तैं ई बोध करेबाक लेल जे अहाँ एकटा छोट छिन आइए अबै छलहुँ तऽ केओ कहलनि, कोनो खिस्सा कहै छलाह जे सब जानवरमे लोक सबके पुछलकै तू की छियह, तू की छियह, सब सब चीज कहलकै। शेरके पुछलकै तू शेर किया छियह, कहलकै चूँकि हमरा बोध अछि जे हम शेर छी तैं हम शेर छी आ तैं हम शासन करै छी। तऽ मिथिलाके सम्पूर्ण क्षेत्रक लोकके मे मैथिलत्व जगेनाइ ई हमरा सब गोटे के दायित्व होइ छै। किया तऽ भैयारी के मे बंटवारा होइ छै, माय के थोड़े बंटवारा होइ छै। भऽ सकैया भैयारी मे केओ विभेद केने होथिन कहियो, हमहूँ अहाँ करैत हेबै, होइते छै। कहै छै भाय भैयारी महिषक सिंह जखने जनमल तहन तखने भी, मुदा माय के बंटवारा तऽ नहि होइ छै। तैं रुसबै भैयारी मे आ बंटवारा करबै माय के, ई संभव नहि छै। ई बुझेनाइ आवश्यक छै मिथिला के संपूर्ण जे जॉर्ज अब्राहम ग्रियर्सनक जे देल ऑथेंटिक नक्शा छनि, एखन तक एकेटा ओ सर्वेक्षण छै जे ऑथेंटिक छै, जकरा विश्व स्तर पर वैधानिक मान्यता छै, ओकरा पर ध्यान दैत। किया तऽ हमहूँ जहन भाषिक सर्वेक्षण हुनका बाद पहिल भाषाक सर्वेक्षण संपूर्ण मिथिला के हमर अछि, मैथिली भाषा सर्वेक्षण, ओहो क्रममे जे हमरा लगैए ठाकुरो जी एहि टाइपक गप बाजल हेता एखन एहि चर्चामे, बुद्धिनाथ जी सेहो एहि बातसँ सहमत हेता आ चर्चो केलनि अछि जे हम भाषामे अन्तर नहि बुझि पबै छियै जे की अन्तर छै, कतेक अन्तर छै। हमरो अन्तर नहि बुझायल, किया तऽ उच्चारण जन्य जे भाषा छै यौ हौ आ रौ, ताहिमे हौ आ रौ के उच्चारण सम्पूर्ण ओतऽसँ लऽ कऽ ओतऽ तक होइ छै, आ अति आदरार्थ अपने के प्रयोग भागलपुर से लऽ कऽ मुजफ्फरपुर तक सब ठाम होइ छै। तऽ भाषा विज्ञान के आधार पर कि विज्ञान की व्याकरणक आधार पर, ओकर संरचना के आधार पर अहाँ अलग किन्नहुँ नहि कऽ सकै छियै मैथिली के अपन बोलीसँ। आ एखनो ओ तऽ पहिलुका गप कहलथि, चलित मिथिला आ शिष्ट मिथिला के जे झंझटि चललै, आइ चलित बंगला के चलित बंगला और शिष्ट बंगला आ ढाका के बंगला आ कलकत्ता के बंगला में अखनो ओतबे अंतर छै जे ओहिसँ कम अंतर भागलपुरक मैथिली आ मधुबनी के मैथिली में छै या मुजफ्फरपुरक मैथिली आ जनकपुरक मैथिली में छै, ओहिसँ कम अंतर छै। तऽ ओ थोड़े थोड़े दूर पर उच्चारण बदलै छै। आइ आवश्यकता छै, सबठाम आंदोलन चलि रहल अछि, झारखंडो में, बिहार बुझि पड़े बिहारो में सुबुगाहट चलि रहल छै, मुदा जे हेबाक चाही से नहि छै। जेना आइ लाखक लाख लोग आन राज्य में आबि जाइ छै भाषा के लेल, ओ मिथिला के लोक में नहि छै, एखनो नहि आबि सकलै अछि। ओ जहिया आबि जेतै तहिया बहुत रास समस्या के समाधान भऽ जेतै, मुदा ओ एतै कोना, ओकर ई अवसर छै। ओ अवसर अछि जे आसेट केना मजबूत करबै, जड़ि कोना बन्हबै, एक साधै सब सधै। एक बेरक मेहनत जतेक संस्था सम्पूर्ण भारत में छथि मैथिली भाषी, आ सब ई दाबियो करै छथिन जे हमर कार्यकारिणी नीक अछि, हमर प्रभाव नीक अछि, हमर ग्रुप एते प्रभावित अछि, हमरा ग्रुपमे 30,000 अछि, हमरा ग्रुपमे 1 लाख अछि, हमर एतेक दूर तक पहुँच अछि, एते दूर तक प्रभाव अछि। मगर ओहि प्रभाव के सिद्ध करबाक चुनौती एखन समक्ष में छै। खलिया बंदूक भटाक भटाक कि वास्तव में झारखंड से लकर दिल्ली तक जनगणना में मैथिली के लेल 6टा मीटिंग में हम छलहुँ, हमरा रहबाक अवसर भेटल। जमशेदपुर में 2टा मीटिंग में, हजारीबाग में, रांची में, दिल्ली में, मधेपुरा में जनगणना में मैथिली के लेल मीटिंग में छलहुँ हम उपस्थित। लगभग झारखंडक लेल जे छै से लगभग 1 लाख पर्चा सेहो छपायल गेलै किछु अलग अलग जिला के लेल, जतुका लोकल संस्था सबके निवेदक बना कऽ ओ सब ठाम बंटवारा भऽ रहल छै। वर्कशॉप कार्यशाला सेहो कयल गेलैक अछि। किया तऽ की होइ छै, लिखबा काल मे देखबै जनगणना आगाँ गप पछिला गप आगाँ करब, अखन खाली ई कहै छी जे जनगणना काल मे की होइ छै, बाहर मे जे लिखनहार जे लोक सब अबै छथिन ओ एहिबेर तऽ हेतै डिजिटल, मोबाइल लऽ कऽ घरमे एता आ एक आदमी घरमे 5 गोटे छियै तऽ 5 गोटे के नाम खोलि खोलि कऽ मैथिली लिखबऽ पड़त। आ मैथिली नहि लिखबऽ पड़त, ओ 10 नंबर क्वेश्चन मे छै भाषा, ओहिमे 162 लिखबऽ पड़त। ओ घरक सब गोटे के ट्रेनिंग देबऽ पड़त जे घरमे रहियौ नहि रहियौ, जँ अबौ तऽ सबहक ई नहि जे एक गोटे घरक मुखिया के नाम लिखलक 162 लिख देलकै 10वां, ठीक छै हो जाएगा हो जाएगा, नहीं हो जाएगा नहीं कीजिए हमारे सामने में कर दीजिए। ओ करबेबाक छै, ट्रेनिंग देबऽ पड़तै घरे घर। ताहि लेल सबसँ पहिल आवश्यक छै जे सब संस्था अपन अपन जे कैचमेंट एरिया छनि ताहिमे जे कार्यकर्ता छनि तिनका भार देथुन एक एक गली के, एक एक रोड के। जँ 10टा कार्यकर्ता छनि तऽ ओहिपर एकटा पर्यवेक्षक रखथुन, जकरा जे प्रशासनिक जे कोनो अवरोध होइ, जनगणना केनिहार सब जे किछु गलत करथिन तऽ तिनका ओ पर ओ दबाव दऽ सकथिन। संगठन के जे मुख्य पदाधिकारी सब होत से आपस में कोऑर्डिनेशन राखत, जे जिला स्तर पर ब्लॉक स्तर पर जे ओकर पदाधिकारी होथिन तिनका पर दबाव राखत। हमरा एतऽ जमशेदपुर में अनुभव भेल हँ, देखलियै जतेक शिक्षक सब छथि ओहिमे बेसी ट्रेनर जे छथिन से अपन मिथिले के लोक सब भेट गेला, तऽ हुनके सबके कहलियनि हँ कार्यकर्ता सबके प्रशिक्षण दै लए जे कोना कोन रूपे ओ सब करथि, ओ कार्यकर्ता अपना अपना रोड में जाथि। ई एकटा माध्यम भऽ सकैत अछि। किया तऽ देखियौ जँ एक बेर ठीकसँ मेहनत कऽ देलियै तऽ 10 बार चाहे आन काज होइ, एहि डेटा के आधार पर जे छै से ओ सम्भव होइ छै। तैं एक एक गोटे के बड कम, झारखंड में देखलियै हँ जे मात्र जमशेदपुर आ रांची, अहिना दिल्ली के जनसंख्या के डेटा निकालियौ, बड कम लोक मैथिली लिखेने छथिन 11 के जनसंख्या में, 11 के जनगणना में। तखन 21 में एकटा अवसर अछि, अपन अपन क्षेत्र में तऽ ध्यान देबे करियौ। मिथिलाक क्षेत्र में सेहो किछु काज भऽ रहल छै, किछु युवक सब रथ निकाललनि हँ, रथ यात्रा निकाललनि हँ, जतऽ तक घुमि रहल छथि, किछु जागृति आबि रहल छै। एकरा आओर प्रगाढ़ करक आवश्यकता छै। मैसाम सनक जे संगठन छै ओकर भूमिका आर बेसी महत्वपूर्ण भऽ जाइ छै। एहि कारणे अहाँ दिल्ली में छियै, दिल्ली राजधानी छियै, ओतुका आवाज दूर तक जाइ छै, सत्ता के कान तक जाइ छै। दिल्ली में मजबूत भेनाइ आर बेसी आवश्यक छै। संगे संग दिल्ली से उठल आवाज देशक कोन कोन तक जाइ छै तऽ मिथिला कोन कोन तक नहि जेतै। आ तेसर गप छै जे गाम घर में कहल जाइ छै जवारी, तऽ दिल्ली सनक शहर में, जमशेदपुर में या आन ठाम ओहिना जवारी रहै छै। सब ठामक लोक दिल्ली में छथिन, हुनका सबके जोड़ि कऽ अपना अपना गामक जँ जिम्मा देबाक प्रयास करबनि जे अब एतऽ जे होइ छै से होइ छै, जँ गाम जाइ छी तऽ ई काज केने जाउ, ई सनेश नेने जाउ, ई समाद नेने जाउ। अपना गाममे एकटा बैसार कऽ कऽ एहि लेल ट्रेनिंग करियौ जे शिक्षक सब रहथिन ओहि शिक्षक सब सने बैसू जे ओ एक दिससँ सब गोटेके मैथिली लिखथिन। एहि सब दिशामे काज करक आवश्यकता छै। आ चूँकि हम जते गोटेके देखलहुँ मैसामसँ जुड़ल, और ऊर्जा बढ़ि गेल अछि जे सब युवा वर्गक छी। हमरा लगैए बुधनाथो बाबू थोड़े 10 साल और जवान भऽ गेल हेता अहाँ सबक संग ऊर्जामे, आ हमरा तऽ निश्चित रूपसँ ऊर्जा भेटैत अछि। ओहि ऊर्जाके उपयोग करक छै आ सही दिशामे उपयोग करक छै। अपने लोकनि किया तऽ ध्यान रखबै जे योजनो वएह बना सकै छै जे जकरा जकर व्यक्तित्व ठीक छै आ जे सफल छै। अहाँ अपने सब लोके लोकनि अपना अपना जीवनचर्यामे सफल छी। सफल लोकक गप दोसरो सुनै छै। गाम जेबै ओतौ लोक सुनत। बुद्धक गप लोक सुनलकनि, किया तऽ राजा भऽ कऽ त्याग केलखिन। तऽ जँ अपन अपन पदक गरिमा के संगे गामक लोक के जोड़े के प्रयास करबै तऽ निश्चित रूप से हुनको सबमे किछु सकारात्मक असर तऽ जरूर हेतै। आ ई हमर अपन अनुभव सेहो अछि, किया तऽ एते दिनक बादो गामसँ जुड़ल छी। बहुत समय भऽ गेलै, बेसी नहि कहब, किया तऽ प्रोफेसर सबके एकटा बीमारी होइ छै, माथमे घंटी बजै नहि छै 50 मिनटसँ पहिने। तऽ हम ओहुना भोरसँ हमर पूरा कार्यक्रम अपने लोकनिके शायद किछु गोटेके जरूर बुझल अछि, हमर भोरसँ जे व्यवस्था रहल अछि। आ अपने लोकनि तऽ लगातार 2 घंटासँ एहिमे छियै। तऽ एकेटा आग्रह, सब वक्ता जे जे गप कहने होथि, करबाक सब किछु करबाक आवश्यकता छै। बाँटी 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 अलग गप भेलै, बैसार करी आ अपना आ कम से कम अपन अपन जगह कतऽ जरूर ठीक कऽ लिअ। एहि कारणे जे पूरा गाम के साफ करऽ लगबै तऽ समय लगतै, भऽ सकैया कम समय मे नहि कऽ सकिए, मुदा अपन घर, अपन घरक आगाँ के बाट आ अपन गली अड़ोस पड़ोस खाली जँ सम्हारि लेबै सब गोटे तऽ निश्चित रूपसँ जतेक संख्या दर्ज छै ओ 3 गुना तऽ जरूर बढ़ि जेतै। जँ एतबे टा सम्हारि लेबै जे हमर घर नहि छूटऽ, हमर पड़ोस अड़ोसमे नहि छूटै, तऽ पूरा गाम साफ भऽ जेतै। यानी सब गोटे के नाम दर्ज भऽ जेतै, केओ नहि छूटतै। एहि बातक एकटा प्रण लऽ कऽ सुनियोजित योजना बना कऽ जे कऽ सकी, जिनकामे जे क्षमता रहऽ, सबमे अलग अलग क्षमता छनि आ सभक समन्वित क्षमताके एखन आवश्यकता छै, खगता छै। आ एक बेर जँ ठीकसँ ई जनगणनामे जन दर्ज भऽ गेल नंबर, एखने मैथिलीके संख्या लगभग प्रायः हमरा बुझने 13 अछि। जँ ई 3 गुना वास्तविक जे जनसंख्या अछि तकर अधहो लोक जँ दर्ज करा देलनि अपन मैथिली मातृभाषामे, तऽ राष्ट्रीय पटल पर केओ मैथिली के आवाज दबा नहि सकत, ककरो सामर्थ्य नहि हेतै दबेबाक। मुदा पहिने अपना तऽ सुधारबै, अपन ताकत तऽ देखबै, ओकरा तऽ मजबूत करबै। या तऽ ध्यान राखब, हारलाके बाद केओ कमजोर नहि होइ छै, कमजोर लोक हारै छै। हिस्ट्री मे गलत पढ़ायल जाइ छै जे अंग्रेजक कारणे हमसब कमजोर भेलहुँ। नहि, अंग्रेज कमजोर छलहुँ तैं गुलाम बनलहुँ। हम एहि बातके मानै छियै, कतौ ने हमरा आपसमे कमी अछि, विश्वासक कमी अछि, सद्भावनाक कमी अछि, या आर जे जे चीज या तत्परताक कमी अछि, जाहि कारणे हम सही समय पर सही ढंगसँ अपन बात दर्ज नहि कऽ पबै छी, राखि नहि पबै छी। एकटा अमरनाथ झा कहने रहथिन हमर मातृभाषा मैथिली छी, ओकर प्रभाव छलै जे साहित्य अकादमीमे मैथिली जेबाक मार्ग प्रशस्त भेलै। तऽ जते गोटे प्रभावशाली लोक जतऽ कतौ छथि हुनका अपन अपन सामर्थ्यक उपयोग करऽ पड़तनि। आ जँ उपयोग हेतै युवा वर्गक जोश, बुजुर्गक होश, आमजनक सहयोग, एहि एकरा सबहक समन्वयित उपयोगसँ जनगणनामे मैथिली दर्ज करबाबी। आ एकर एकरा निमित्त जे कोनो अभियान हैत ओहिमे सहयोग करियै, ओकर लीड करी। हमरासँ जतऽ जाहि प्रकारक सहयोगक आवश्यकता हेतै आ जते हम सकब, जतऽ तक सकब तते अहाँ सबक संग छी। हमरा एतऽ विशेष रूपसँ आमंत्रित केलहुँ, समयक बादो अवसर देलहुँ अहाँ सब, एहि कारणे हम आभार प्रकट करै छी। धन्यवाद। जी, बहुत बहुत धन्यवाद सर जे अपन एतेक व्यस्तम समय में एखनो अहाँ सफरे में छी, लगैया गाड़िए में बैसल छी सर, तकर बादो जे छै से अहाँ अपन समय जी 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 सर। और बुद्धिनाथ सर के सेहो बहुत बहुत धन्यवाद जे सर अपन जे छै से सहमति हमर सबके जे विचार से रखलथि। सर एकटा बात क्लियर केलखिन जे सर के जे ओम महाभारत छनि से मूल मैथिली काव्य छै, नहि कि कोनो काव्यक अनुवाद। ई हमरा जरी जे छै नहि, महाभारत महाभारत मूल रचना छियै। जँ तुलसीदास के रामायण हम और फरीज कऽ दै छी, तुलसीदास के रामायण जो मूल छियै तऽ महा मैथिली महाभारत अनुवाद कोना भऽ सकै छै? जँ तुलसीदास के रामचरित छियै तैं महाकवि छथि बुद्धिनाथ जी, जे मैथिली में जे एकटा बड़ पैघ अभाव छलै महाभारतक, तकरा ओ पूर्ति केलनि। जी जी सर। कते लोकके जे एहिमे संशय हेतनि जे नहि ई महाभारतके अनुवाद छै, तऽ ओकरा सर अपनेसँ एकरा खंडित केलथि हेँ आओर एहि मंचसँ ई घोषणा भेलै। आओर लोक जे छै से जे केओ एहि तरहके संशयमे हेतथि हुनका ई बात क्लियर भऽ गेल हेतनि जे मूल मैथिली काव्य अछि ओम महाभारत, नहि कि कोनो के अनुवाद। चलू कार्यक्रम के आगाँ बढ़बै छी। सब वक्ता के सुनलहुँ, विशिष्ट अतिथि के सुनलहुँ, हमर अध्यक्षीय भाषण सेहो भेल। अध्यक्ष महोदय जे छै से अपन सकारात्मक सोचसँ हमरा सबके बहुत ज्यादा प्रभावित केला। सर कहलखिन जे अपन जीवन मे एतेक उतार चढ़ाव पड़ाव, हर पड़ाव के देखैत सर बहुत आशान्वित छथि मैथिली के विकास के देखैत। सर ई बात के कहला जे एखनो ई आस छै जे दिन ब दिन जे छै से मैथिली के विकास भऽ रहल छै और युवा पर मे अगर एतेक विश्वास छै तऽ युवा सबके आवश्यक भऽ जाइ छै जे हमर जे बुजुर्ग छथि, हमर जे श्रेष्ठ छथि, हुनकर जे विश्वास छनि ताहि पर हमसब खरा उतरी। आब हम मैथिली साहित्य महासभा के कार्यालय सचिव श्रीमान सूर्य नारायण यादव जी से आग्रह करबनि जे ओ धन्यवाद ज्ञापन प्रस्तुत करथि। जी, सब गोटे के जय आसाम, जय मैथिली। आजुक मैथिली साहित्य महासभा के 8म वार्षिक संगोष्ठी अछि, ओहिमे अहाँके उज्जवल जी के द्वारा बड़ नीक सँ सब गोटे के बुलायल गेलै और ताहिमे डॉक्टर मंजूर सुलेमान जी के हम बहुत बहुत आभार व्यक्त करै छियै कि मैथिली साहित्य के प्रति समर्पित छथि और मिथिला में जनगणना के प्रति एतेक नीक शब्द देलखिन गऽ, हुनका हम भारी आभार व्यक्त करै छियै पूरा मैसामक परिवार के तरफ से। श्रीमती रीना चौधरी जी के आभार व्यक्त करै छियै। डॉक्टर अशोक अभिचल जी लेट अयला लेकिन अयला जरूर, मिथिला के प्रति मिथिला प्रेमी छथि आ मैथिली साहित्य के प्रति एतेक नीक विचार देलक कि अपना घर लग होय तऽ अपना पड़ोसी के कम से कम जगा देबै तऽ मिथिला मे जनगणना जरूर हेतै। बड नीक शब्द कहलक धनाकर ठाकुर जी, बड़ नीक जोरदार शब्द मे कहलक। ओनाहिते हम बुद्धिनाथ बाबूजी के धन्यवाद करै छी, हुनका अध्यक्ष उद्घोषण बड नीक कहलखिन कि कलकत्ता से लऽ कऽ झारखंड दिल्ली सगतरि घुमा देलखिन आ कहलखिन कि ई 3 करोड़ कोनो बेसी नहि छै पहुँचऽ मे। तऽ सब गोटे के आजुक कार्यक्रम के लेल हम बहुत बहुत धन्यवाद दै छियै, हुनकर हम आभारी रहबै, हमर संस्था पूरा आभारी रहता कि जखन अहाँ सबके खोजलक तऽ अहाँ सब तैयार रहलियै हमेशा मैथिली साहित्य महासभा के प्रति। हम सब गोटे के जते गोटे छी मैसामक सदस्य के, उनकर सबके मेहनत लगन से समर्पित ये मिथिला भाषा मैथिली साहित्य के प्रति सब गोटे के बहुत बहुत बधाई शुभकामना दै छियै। आ सबसे नीक उज्जवल कुमार जी के, हम उज्जवल झा जी के दै छियै कि संचालन लेल सोनी चौधरी जी, श्रीमती सोनी चौधरी जी एतेक नीक गोसाउनी गीत से शुरुआत केलखिन। हम सब गोटे के बड बड बहुत बहुत धन्यवाद बधाई दै छियै आ सदा आभारी रहत मैसाम कि एहन शब्द एकटा मैसामे अछि जे समय पर सब गोटे के जगबै छै आ अपन कार्यक्रम रखैत अछि। आजुक 8म वार्षिक संगोष्ठी में नीक से कार्यक्रम देला सभक गोटे के आभार, बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद श्री सूर्य नारायण यादव जी। आब ई विचार संगोष्ठी अंतिम पड़ाव में अछि और हमर आभार ज्ञापन सेहो भऽ चुकल अछि। तऽ अंत में हम एकटा बात कहऽ चाहब जे ई जनगणना में मैथिली जे हमर सबके विषय छल एकर मुख्य कारण छल जे एखन वर्तमान में मैथिली भाषा के लऽ कऽ जे तरीका से बात भऽ रहल छै, ओकर अस्मिता के लऽ कऽ, ओकर विभिन्न भाषा बोली के लऽ कऽ, तकरा जे हमसब एकजुट होइ, अपन जनगणना में जे छै से अपन मातृभाषा के रूप में मैथिली के दर्ज कराबी। कारण जे हम पहिनहियो कहलहुँ जे एकटा सरकारी आंकड़ा छै और ओ आंकड़ा जे छै से भविष्य के दिशा निर्धारित करै छै। और जँ हमर अपन संख्या बल रहत तऽ चाहे ओ जनप्रतिनिधि होथि या फिर सरकार या प्रशासनिक जे इकाई छै जे ओहि पर काज करै छै, तकरा जे छै से आँखि खोजतै आ ओ देखतै जे नहि एतेक संख्या बल छै तऽ एकरा दरकिनार नहि कयल जा सकैत छै। ओना तऽ व्यक्तिगत रूपसँ बहुत सारा काज भऽ रहल छै, बहुत ज्यादा साहित्य जगत में सेहो बहुत सारा पोथी सब प्रकाशित भऽ रहल अछि, फिल्म जगत में सेहो काज भऽ रहल है, बहुत सारा मैथिली यूट्यूब चैनल सब खुजल अछि, इंडिविजुअल खोलने छथि, किछु लोग मिल कऽ खोलने छथि, बहुत काज भऽ रहल छै, बहुत लोग सब देखियो रहल छथि, बढ़िया सब्सक्राइबर छनि। तऽ हर जगहसँ संगीत जगत में सेहो मैथिली के बढ़िया जे छै से स्कोप छै, पत्र पत्रिकाके सेहो देखै छियै, बहुत कहै छथिन जे पत्रिका बन्द भेलै, लेकिन जेना पत्रिका बन्द भेलैए तएह संख्यामे पत्रिका या आब तऽ अखबारो पत्र 2-2 टा अखबार पत्र, एकटा दिल्लीसँ आओर एकटा मधुबनीसँ चलि रहल। आओर दिल्लीसँ जे छै काल्हि घोषणा भेलै जे 15-15 दिनके पाक्षिक अखबार जे छै से मिथिला आवाज प्रकाशित होयत। तऽ एतेक सारा काज भऽ रहल छै। आओर जेना बुद्धिनाथ सर कहलखिन जे कलकत्ता जे छै से गढ़ रहल छै, तऽ आइके वर्तमान परिदृश्यमे जे छै से दिल्लीके मिथिला मैथिलीके लऽ कऽ योगदान जे छै से अविस्मरणीय रहतै, चिरस्मरणीय रहतै। आर ओ जतेक कलकत्ता वाला बात छलै से सब जे छै से आब मतलब जे छै दिल्लीमे आबि कऽ केन्द्रित भऽ गेलै। आओर मैथिली साहित्य महासभा, मैथिली साहित्य महासभा ओकरे समेकित करैके प्रयास कऽ रहल अछि। आओर एक एकटा जे आयोजन मैथिली साहित्य महासभाके रहलैए ओ जनसामान्यमे एकटा मैथिलत्व जे मैथिलत्व छै तकरा जगाबैके प्रयास करैत रहल अछि। भविष्योमे ई हमसब आश्वस्त करऽ चाहबनि जे मैथिली महासाहित्य, मैथिली जे मैसाम अछि, मैथिली साहित्य महासभा, तकर जे कोनो भी भविष्यक कार्य योजना हैत से मैथिलीमे मैथिलित्व मैथिलत्व जगाबैके जे छै से पूरा प्रयास करैके ओहि पर केन्द्रित। तऽ आब सब गोटेसँ हम विदा मांगब आओर गोष्ठी के समापन करैके लेल जे छै से अनुमति चाहै छी। बौआ आस्था, जय मिथिला, जय मैथिली, जय मैथिली साहित्य महासभा। बंद बंद कऽ दऽ, बंद कऽ दऽ, भऽ गेलै।